स्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, स्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, स्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर, सुस्वागतम गुरुवर। हरि ओम। स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ गुरुभ्यो नमः। हरिः ॐ मः। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। प्रार्थनापूर्वक नमस्कारं मः। अधारार्तिक्यं मा। हरिः ॐ मः। ॐ चन्द्रमा मनसो जातचक्षुः, सूर्यो अजायत, श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत, ज्वालामालिन्यै नमः, रत्नेश्वर्यै नमो नमः। तारम संसार सारम भुजगेन्द्रहारम, सदा सदा वसंतम हृदयारविंदे, भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही, हरि ध्यान यही, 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 जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श दिखाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श दिखाने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। जय हो। ये मधुर बोल भव पंथ खोल सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये ये मधुर बोल जग फंद खोल सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भव पंथ खोल सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, हाँ श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। प्रभु के महिमा की आरती पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते, पापियों को पाप से है तारते, पापियों को पाप से है तार। ओम यज्ञेन यज्ञमय चन्द्रदेवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न देहनागम महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्रीविष्णुः प्रचोदयात्। सेवन्तिका बबुलजम्बकपाटलावजय पूर्णाङ्गजादिकरबिलप्रसालपुष्पै बिल्वप्रभावतुलसीदलमञ्जरीभिस्तं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीदः। नानासुगन्धिपुष्पाणि यथात्कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि सादरं सादरं समर्पयामि। प्रेम से बोलिए गणपति गजानन महाराज की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, भागवत भगवान की जय, श्री व्यास जी महाराज की जय, सुखदेव जी महाराज की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, ग्राम देवता की जय, ब्रह्म बाबा की जय। नमः पार्वती पतये, हर हर महादेव हर। राधे राधे। आरंभ्याम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। स्वस्ति श्री सरस्वत्यै नमः। स्वस्ति श्री गुरुभ्यो नमः। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नो अशान्तये। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे। वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वंशे विभूषितकरां नवनीरदाभात् पीताम्बरात् फलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखा अरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णं नारायणं वन्दे कृष्णं वन्दे व्रजप्रियम् कृष्णं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे पृथासुतम्। नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं नरसिंहं नागनाथं च तं वन्दे नरकान्तकम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय नमो नमः। स्वस्ति श्री भगवतः परमपिता परमात्मा अखिल ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणालयः ताम परमात्मन श्री चरण कमले कोटि कोटि प्रणाम। श्रीमद् भागवत महापुराण शब्दमूर्ति स्वरूप ग्रंथः भगवतः परब्रह्म विग्रह स्वरूपिणी ग्रंथ स्वरूपाताम आद्याम भागवत महापुराण चरण कमले कोटि प्रणामः। अत्र उपस्थित भक्त महानुभावाः महाभागाः अस्मिन् ग्रामीणः समस्त भक्ताः एवं श्रीमद्भागवत कथा रसज्ञः लोलुपाः भक्तिमयी श्रद्धामयी मातृभगन्यादि एवं लघुबालकाः अत्र व्यासासने त्वां सर्वेषां साधुवादम एवं श्रीमद्भागवती वार्ता सुराणामपि दुर्लभा कोटि जन्म सपुण्येन श्रीमद्भागवतं लभेत् एवं अश्वमेध वाजपेय व अन्यान्य यज्ञानि फलस्वरूपाः श्रीमद्भागवत कथाः। श्रीमद् भागवत कथायां षष्ठमे अहनि ज्ञानसत्रं प्रारंभयामि। सर्वेषां लाभार्थं मैथिली भाषायां वच्मि। नमो नमः। श्रीमद् भागवत कथा ई छठम दिन में अपने सबके स्वागत है। ज्ञान गंगा बहुत दुर्लभ चीज है। ई कथा ज्ञान के समुद्र छे। ई ज्ञान के समुद्र में गोता लगेनाय जे विशिष्ट गोताखोर छथि, यानी कि जिनका बढ़िया जगह एमे हेलो अबै छनि, वह एहि के अंदर में जे रहल जे रत्न स्वरूपा छे, ज्ञान स्वरूपा, तकरा प्राप्त क सकता। 7 दिन में की कथा हेतै? ज्ञान के समुद्र छे और ज्ञान के समुद्र में जे भक्त होई छथि, जिनका ऊपर में भगवान कृपा करे छथिन जे हमरा ओ जान, हमरा ओ समझ, ओकरा अंदर में भगवान ज्ञान स्वरूप दृष्टि दै छथिन और वह ज्ञान स्वरूप दृष्टि के प्रतिफल ओकरा ई प्राप्त होइ छै, ओकरा मन लगै छै, ओकरा जीवन में ई अवसर अबै छै। आ ओहि के फलस्वरूप में ओ कथा के माध्यम से भगवान के अन्यान्य लीला के दर्शन करैत अपन जीवन के धन्यभागी बनै छथि। प्रत्येक कथा, जतेक कथा है, सब दिव्य कथा छै। ई परमहंस के कथा छै। कथा कह वाला परमहंस, कथा सुन वाला परमहंस। कथा कह वाला जाबे तक परमहंस नहीं हेथिन ताबे तक ओ परमहंस श्रोता के एहिमे जे दिव्य तत्व ज्ञान छै तकरा केना ओ दऽ सकथिन? कोनो चीज कोनो व्यक्ति के ओकरा कर्मे के अनुसार भेटै छै, नीक या बेजाय। कोनो चीज ककरो कर्म प्रधान कहियौ ने, विश्व करी आ जो जस तस फल चाखा। त जे फल के जे ग्रहण करे के जे अवसर जे सब गोटा के आयल छनि, एकर पाछा छै ओ श्रेष्ठ सत्कर्म। एहि श्रेष्ठ सत्कर्म में जे अवसर आयल ओ अवसर के बढ़िया जकाँ जी लिया। जे समय भेटे ओहिमे बढ़िया जकाँ जी ली, अपना शरीर के शुद्ध बुद्ध घुमा कऽ जे समय जे काज, जाबे तक कोनो काज में अहाँ सब पूर्ण रूप से समर्पण नहीं हो ताबे तक भोजनो नहीं बढ़िया जकाँ बनै छै। भोजनो कर बनाबऽ काल में मन इम्हर उम्हर रहत तऽ भोजन बढ़िया बनै छै? हैं, मसाला तऽ वएह रहै छै सब दिन। आ जाहि दिन मन लगै छै ताहि दिन तऽ लोक हाथ चाटि कऽ उठै छै, आ जाहि दिन मन नहि लगै छै ओहि दिन तऽ हाथो देबऽके इच्छा नहि करै छै। कहियो राधे राधे। तऽ भोजनो बनऽमे यदि मन लगै छै, ओहिमे तन्मय छै, तखन यदि के अन्दरमे, तहिना कथामे सेहो मोन जाबे तक नहि लगतै। और मोन किया केना लगतै, मोन लगतै केना? मोन तऽ वएह भगवाने छथिन। मोन इंद्रियाणाम मनश्चास्मि, मोन ककरा कहै? जे इंद्रिय सब, इंद्रिय के जे इंद्रिय सब जे छै ने से घोड़ा छै, घोड़ा। आ सब इंद्रिय के घोड़ा के मोन जे छै से लगाम छै। घोड़ा जिम्हर जाइ छै, मोन जे घोड़ा के ऊपर में लगाम कसै छै ओहिठाम स्थिर रहै छै। आ लगाम जतऽ ढीला छोड़ै छै ततऽ ओकरा चंचलम भी मनः कृष्ण प्रमत्त बलवत् दृढ़म, मन चंचल छै। मन के शुद्धि के लेल छै भागवत। मन शुद्धि फल प्राप्त्यर्थम एतस्मादपरम किंचन मन शुद्धि न विद्यते। देखो श्रीमद् भागवत महापुराण के महात्म्य के अंदर में एतस्माद अपरम किंचन मनः शुद्धि न विद्यते। भागवत सौ श्रेष्ठ और कोनो साधन नहीं छै मन के शुद्धि के लेल। प्रत्येक व्यक्ति घर में भागवत बसाओ, भागवत पढ़ू। 7 दिन के कथा छै भागवत पढ़ो के लेल रुचि राखो के लेल, जे हमरा भागवत में रुचि आवे। जते दिन 7 दिन कथा सुनलहुँ, एहन भगवान के दिव्य दिव्य कथा छनि, और जे शेष कथा जे नहीं भेलैया ओकरा रसपान करी। तैं लऽ कऽ भागवत ग्रंथ जे घर में होइ छै ओ घर तीर्थ स्वरूप होइ छै। घर के तीर्थ बनाओ भागवत राखि कऽ। और कहने रही ने, रोज नहीं बुझाय ने, 1 घंटा नहीं भऽ सकै ने, तऽ एहन नियम बनाओ, भागवत सुनै छी और जीवन में परिवर्तन नहीं आयत तऽ भागवत सुनऽ के कोनो अर्थ नहीं। 7 दिन में यदि अतिक समय दोसर कोनो काज में व्यतीत केने रहितै तऽ ओकर किछु ने किछु, किछु ने किछु विशिष्ट फल होइतै। और 7 दिन एहिठाम सब चीज है, खाना पीना छोड़ि कऽ, हाथ जोड़ कऽ, कॉल जोड़ कऽ पंडित जी के सामने एकदम, डाँड़ दुखाइया, गर्दन दुखाइया, हाथ दुखाइया, पैर दुखाइया, सबके बिसरि कऽ अतेक जे श्रम करै छी तेकर फल की, तेकर की फल? जे संध्या काल में बढ़िया बढ़िया प्रसादी भेटल, लऽ कऽ घर गेलहुँ, ओ छै ओकर फल। प्रसादी रूपी जे नित्य कथा जे भेटैया, ओहि कथा के घर पर जाकर मनन करू, चिंतन करू, और चिंतन के बाद में जीवन में परिवर्तन लाओ। ओ छै कथा। जीवन यदि परिवर्तन नहीं आयल तो 7 दिन, साते दिन परीक्षित के लेल छलनि हेँ, हमरो अहाँके लेल 7 दिन या 8 दिन ककरो लेल नहीं छै, सबके लेल 7 दिन छै। एहि 7 दिन के, 7 दिन के अंदर में कोनो न कोनो, कोनो न कोनो दिन में ककरो मुक्ति छै, और भागवत से मुक्ति छै है। जेकरा ककरो मुक्ति के प्राप्ति छै, जेकरा कोनो कोनो चीज के इच्छा हेतै ने, ओ भागवत से फलीभूत हेबे करतै। अहाँके श्रद्धा, विश्वास, निष्ठा ओ अहाँके चाही। जे व्यक्ति के जे प्रकारक श्रद्धा है तो उनका वही प्रकारक फल हेतै। श्रद्धावान लभते ज्ञान। तैं लऽ कऽ हमर ई आग्रह, तऽ काल्हि तऽ कथा के विराम भऽ जायत। एहि 6ठम दिन में दिव्य दिव्य कथा, दिव्य कथे दिव्य, ओ कथा तेहन छै जैसे पुत्र के प्राप्ति होइ छै, पितर सबके सदगति होइ छै, घर में धन धान्य होइ छै, आरोग्य के प्राप्ति होइ छै। कोनो एहन चीज जे देवता स्वयं अबै छथिन, भगवान, भगवान स्वयं अबै छथिन व्यक्ति के पास में, तऽ केहन कथा हेतै? ई कथा केहन हेतै? ओहि कथा के जे शेष भाग छै तेकरा समझऽ के लेल, बुझऽ के लेल, पढ़ऽ के लेल सब गोटे घर में बसाओ श्रीमद् भागवत महापुराण। कि भागवत भगवान की। आओ सब गोटे मनवाणी की शुद्ध करऽ के लेल भगवान के नाम संकीर्तन। तत्पश्चात पहले अपने कहलिए नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तम नमामि हरिम परम। एहन भगवान के परम हरि के नाम संकीर्तन करे, तत्पश्चात कथा के अंदर में प्रवेश करो। कहो कृष्ण कन्हैया लाल की, द्वारिकाधीश की, सदगुरु भगवान की जय, ओ सुखदेव जी भगवान की जय, वेद व्यास भगवान की जय, जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे। बोल श्यामले सरकार की जय, भागवत भगवान की, व्यास देव भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की जय। जय श्री राधे। हर हर महादेव। भक्ताभिलाषी चरितानुसारी दुग्धादि चौर्यैव यशो विसारी कुमारी नंदित घोषनारी मम प्रभु श्री गिरिराजधारी गोवर्धन भगवान की जय। मम प्रभु श्री गिरिराजधारी। एहन हमर भगवान भक्ताभिलाषी, भक्त के समस्त अभिलाषा के पूर्ण करो में समर्थ, खाली इच्छा करू। भक्ताभिलाषी चरितानुसारी, जे जे कोनो चरित्र छनि सब चरित्र भक्त के अभिलाषा के पूर्ण करो वाला। दुग्धादि चौर्य वयशो विषारी, माखन के दूध के मिश्री के चोर चोरी करो वाला है। चौराग्र चौराग्रगण्यम, चोरों के सरदार, हाँ? माखन चोर भगवान की। सब गोप गोपी सबके आनंद देववाला। मम प्रभु श्री गिरिराजधारी गिरिराज धरण की जय। गोवर्धन जी के कथा। गोवर्धन धारण कथा एहि प्रकार तात्विक उपदेश प्राप्त होइत अछि। कखन भगवान गोवर्धन के धारण केलखिन? जहन संपूर्ण ग्राम के ऊपर में विपत्ति एलै ने, हैं? गाम में तो मनुखो रहै छथिन, जानवरो रहै छथिन, घरो रहै छै, खेत खलिहान सबके ऊपर में तकलीफ। जखन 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 समाज के ऊपर में तकलीफ आवे तो वही समय में भगवान गोवर्धन के याद करी। अपना सब गोटे पूजा करै छियनि गोवर्धन के, करै छियनि ने? गोवर्धन के परिक्रमा के बहुत महत्व छै। 7 कोस के परिक्रमा और पूरा कतेक आदमी तो 84 कोस के ब्रज के परिक्रमा करै छै। परिक्रमा केलासँ समस्त पाप कष्ट दोष दूर हो जाइ छै। यानी कानी च पापानी ब्रह्म हत्या समानी च। ब्रह्म हत्या के नाश खाली मात्र परिक्रमा के द्वारा होइ छै। और परिक्रमा करो काल में एकदम हड़बड़ हड़बड़ जकाँ परिक्रमा नहीं करी, नहीं। परिक्रमा करो के लेल शास्त्र में आदेश देने छनि, जेना गर्भवती माता होइ छथिन ने, गर्भवती माता हुनका केना धीरे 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 चलै छथिन। कते आदमी तो एकदम झट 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 परिक्रमा करै छथि। नहीं, परिक्रमा करके शनै शनै पदम धत्तम, धीरे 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 परिक्रमा केलासँ गोवर्धन के परिक्रमा के महत्व छै। हमहूँ अहाँ सत्यनारायण भगवान के पूजा अपना सबके ओहिठाम होइया तो परिक्रमा शालिग्राम भगवान के कयल जाइ छनि। करै छी कि नहि करै छी? कए बेर करै छी? कए बेर? 1 बेर, 2 बेर, 3 बेर, 4 बेर, हैं? आ माता जी के कए बेर करै छनि? 1 बेर। आ सूर्य नारायण के कए बेर करै छनि? आ बाबा के कए बेर करै छनि? हैं? हैं? आधे करै छियै। बहुत सुंदर। एहि सबसँ पता चलै छै घर गाम घर के पास में की चीज छै। अपने सब जे कहलिए से सही कहलिए। केशव नारायण के 4 बेर परिक्रमा, दुर्गा के 1 बेर परिक्रमा, सूर्य नारायण के 7 बेर परिक्रमा और शिव जी के आधा परिक्रमा। विधान छै। परिक्रमा के बड्ड महत्व छै। जतऽ यज्ञ होइ छै ने, जे व्यक्ति यज्ञ में नहीं करै छथि, जेना कथा के मंडप छै, कतेक ठाम मंडप के परिक्रमा कयल जाइ छै। तैं लऽ कऽ यानी कानी च पापानी ब्रह्म हत्या समानी च, ब्रह्म हत्या के समानो हमरा द्वारा जान में जानि कऽ कि अनजान कऽ जे किछु भेल हुए तानी सर्वाणी नश्यन्त, ओ सब नाश हो जाए। केना? तो प्रदक्षिण पदे पदे, एक एक पद में एक एक कदम जो हम उठबै छी। तो गोवर्धन के परिक्रमा के महत्व छै। कखन महत्व छै? जे व्यक्ति गोवर्धन परिक्रमा कऽ कऽ अबै छथि हुनका घर में कोनो दुख नहीं रहै छै। व्यक्ति से तो प्रत्येक क्षण किछु ने किछु किछु ने किछु कर्म होइते रहै छै। ई प्रकार तही लेल ने कर्म करऽ के जरूरत छै। चलै छियै तऽ पैर से चीटी पिपड़ी सब जाइ छै कि नहि? पानि पीबै छियै तऽ ओहोमे जल जन्तु होइ छै। हम तकरा बादमे सब्जी बनबै छियै, ओहोके अन्दरमे किछु ने किछु किछु ने किछु, आ सीरियल तीरियल चलैत रहै छै तऽ ओहिके बादमे तऽ की की नहि होइत रहै छै पता नहि। कहियो राधे राधे। हैं कते दाई माई के सीरियल चलैत रहै छै ने, तरकारी बनैत रहै छनि, आ ओ तरकारी के जे टेस्ट होइ छै पूछू नहि। तऽ ई सब होइ छै, प्रत्येक घर में होइ छै, प्रत्येक गृहस्थ में होइ छै। और तेकरा से एहि सबहक प्रकार के दोष दूर करऽ के लेल छै नित्य कर्म नैमित्तिक कर्म। तैं लऽ कऽ अपना सबके अंदर में विधान छलिए जब प्रत्येक संक्रांति भगवान सत्यनारायण की पूजा शालिग्राम के, शालिग्राम के जिनकर ग्राम मतलब गांव जे पत्थर में जे समायल छथि से भेलखिन शालिग्राम। सएह भेलखिन शालिग्राम, सएह भेलखिन। आइ हमरा एहिठाम देखियौ ने, एते ढर ढर लिखल हमरा भेटल है। अभी एते कते हम कथा करबै, कते कथा करबै। शालिग्राम के कथा कयल जाओ, जगन्नाथ भगवान के कथा कयल जाओ, भरतरी के कथा कयल जाओ, कर्मा दाई के कथा कयल जाओ, जगन्नाथ भगवान के प्रकट के कथा, एक एकटा कथा में अहाँ के पूरा एक दिन लागि जेतै। शालिग्राम के कथा समझ के तो देवी भागवत। शालिग्राम के, शालिग्राम के कतेक प्रकार के केना पूजा, ओहि पूजा से की फल के प्राप्ति, ई सब मिथिला के धरोहर घर घर में होइ छलैया, घर घर में। शालिग्राम के चरणोदक लीला के बाद में जन्मतोद्य दिनम यावत तावत सर्वम पापा विन तरव सर्वम पापानि विनश्यति। जन्म से लऽ कऽ ओहि दिन तक समस्त पाप के नष्ट भऽ जाइ छै। प्रत्येक घर में शालिग्राम पूजा, शालिग्राम, तुलसी, शंख तीनों के साथ में राखी। शालिग्राम भगवान के पास में शंख, ओहिमे कनि जल, ओहिके ऊपर में तिलक कऽ कऽ तुलसी दल दऽ कऽ भगवान, ओहि सब भगवान बहुत प्रसन्न होइ छथिन। और जे घर में नित्य शालिग्राम के पूजा होइ छनि ओहि घर के छोड़ि कऽ लक्ष्मी माता नहि जाइ छथिन, ओहि घर के छोड़ि कऽ तुलसी माता नहि जाइ छथिन, ओहि घर ओ घर चरित्र संपन्न होइ छै। हाँ, तुलसी माता के सेवा पूजा केला सँ पति और पत्नी के पारस्परिक प्रेम बढ़ै छै। तैं लऽ कऽ मिथिला के नियम छै जे प्रत्येक घर में तुलसी चौरा और जल देवऽ के। तैं लऽ कऽ आइयो देखियौ दुनिया में तलाक वगैरह के डाइवर्स के कतेक कहानी छै, लेकिन तैयो आइ हम अहाँ ओहि सब चीज सँ बहुत किछु बचल छी। छी कि नहि छी? कि हम इम्हर उम्हर के बात करै छी? छी ने? ई हुनका से पुछियौन जे बड़का बड़का शहर में आ बड़का बड़का जगह पर रहै छथि, तिनका से पुछियौन जे कतेक घर में एहन कहानी होइत रहै छै दिन राति, और ओहिसँ आइ हम अहाँ अखनो बचल छी। एकर पाछा कारण इएह छै जे तुलसी में जल देनाइ, तुलसी सतीत्व के प्रतीक छथि और तुलसी माता के शाप के कारण छथिन शालिग्राम। और शालिग्राम में कोनो एहन देवता नहीं छथिन जिनका अहाँ प्रतिष्ठा नहीं कऽ सकै छी। सत्यनारायण भगवान के प्रतिष्ठा करू, एकादशी व्रतोद्यापन करै छी हुनकर प्रतिष्ठा करू, विष्णु याग करै छी ओहिमे हुनकर प्रतिष्ठा करू, बड़का बड़का याग करै छी, कोनो मूर्ति छै या नहीं जे शालिग्राम के अंदर में सब प्रतिष्ठा कऽ सकै छी। शालिग्राम के बहुत विधान छै। गौरी शंकर शालिग्राम, रघुनंदन शालिग्राम, विष्णु शालिग्राम, तकरा बाद में लक्ष्मी नारायण शालिग्राम, पद्मनाभ शालिग्राम, वाराह शालिग्राम, कै प्रकार के शालिग्राम के वर्णन छै। गंडकी नदी के अंदर में जे कीट होइ छै से कुरेदै छै ओहि पत्थर के, ओहि पत्थर से जै प्रकारक आकृति बनै छै और जै प्रकारक शंख के आकृति बनलै, चक्र के आकृति बनलै, हैं तिलक के आकृति बनलै, दूटा आकृति बनलै, एकटा आकृति बनलै, जै प्रकारक भगवान के चरण के आयुध के अस्त्र के शस्त्र के जै प्रकारक आकृति बनै छै तै प्रकारक शालिग्राम भगवान के ओहि रूप में पूजा कैल जाइ छनि। और अलग अलग प्रकार के शालिग्राम के पूजा केला के अलग अलग फल के प्राप्ति होइ छै। कहियो राधे राधे। जगन्नाथ भगवान के दर्शन केला से कनिक संक्षिप्त कहि दी। जाबे तक पृथ्वी छथिन, जाबे तक पृथ्वी के जगन्नाथ भगवान सो जगत के नाथ छथिन, जगत नाथ के जगन्नाथ भऽ गेलै, त के द भऽ गेलै, द के न भऽ गेलै। जगत नाथ त के द आ द के न, आधा न और नाथ दुनू से मिल गेलै, वर्ण संयुक्त भऽ गेलै जगन्नाथ। प्रत्यक्ष भगवान कृष्ण बलराम और सुभद्रा भाई बहिन, भाई और बहिन के सुंदर स्थान प्रत्यक्ष। आइयो हुनका बुखार लगै छनि, जगन्नाथ भगवान के आइयो बुखार लगै छनि। जगन्नाथ भगवान के आइ तऽ बहुत सारा अहाँके इम्हर उम्हर भेट जायत जे कखनो हुनकर जे ध्वजा छनि से हवा के विपरीत दिशा के तरफे हुनकर ध्वजा रहै छनि। हुनकर ध्वज के कोनो पशु पक्षी या कोनो एहि प्रकारक यान हुनकर ध्वज के उल्लंघन नहीं कऽ पबै छै। जगन्नाथ भगवान के बहुत सारा इतिहास छनि, बहुत कथा छनि। एकटा छोट छिन संक्षिप्त में बता दी। जे व्यक्ति जगन्नाथ भगवान के दर्शन करै छथि हुनका हुनकर जन्म मनुष्य में नहीं होइ छनि। कहियो कृष्ण कन्हैया लाल की जय। जे व्यक्ति जगन्नाथ भगवान के दर्शन करै छथि पुनः हुनका मनुष्य में जन्म नहीं होइ छनि। और जे व्यक्ति पशुपतिनाथ के दर्शन करै छथि हुनकर पशु में जन्म नहीं होइ छै। पशुपतिनाथ महादेव की। हाँ, ई पशुपतिनाथ ई सब हमर अहाँ के स्थान छै। हाँ, हमर अहाँ के स्थान केदारनाथ नहीं, पशुपतिनाथ। मिथिला 1857 टीटी ब्रिटिश के युद्ध भेलै, तकरा बाद में एहिठाम से 60 किलोमीटर दूर, यानी कि पहले जे मिथिला रहे वो मुजफ्फरपुर के गंडकी नदी छै तै के अंदर में रहे। 1857 टीटी ब्रिटिश युद्ध देखियो, तकरा बाद में 60 किलोमीटर दूर ब्रिटिश शासन गोरखा सेना के दूर कऽ देलकै। तकरा बाद में हमर अहाँ की बॉर्डर लाइन छै। मिथिला जनकपुर नगरी के, जनकपुर के, जनकपुर तो राजधानी ने, ओकर विस्तार देखियो ना। ये अपने के बतेता मिथिला के चौहद्दी गीत के अंदर में की वर्णन छै से देखियो। ओहि के स्थान के देवता छथिन पशुपतिनाथ, साक्षात पारसमणि। दुनिया में एक ही ठाम पारसमणि के लिंग छै जकरा कहै छै पशुपतिनाथ। पारसमणि के एहन प्रभाव छै जे कोनो लोहा ओकरा स्पर्श कऽ दियौ तो सोना भऽ जेतै। ई पारसमणि के लिंग के महत्व छै। ओहिमे एकटा वैश्य वणिक एहि प्रकारक हुनका द्वारा अपराध भेलनि, राजा के दर्शन देलखिन जे हमर संरक्षण करू नहीं तो हम एहिठाम से लुप्त भऽ जायब। तकरा बाद में ओकरा कवर बनायल गेलै और ओकरा स्पर्शास्पर्श से दूर राखल गेलै। ई पारसमणि। तैं लऽ कऽ दूटा चीज कहलहुँ, जगन्नाथ भगवान के दर्शन केलासँ मनुष्य में जन्म नहि होइ छै और पशुपतिनाथ के दर्शन केलासँ पशु में जन्म नहि होइ छै। तैं लऽ कऽ विशेष रूपसँ हिनकर दर्शन करक चाही, वंदन करक चाही। जगन्नाथ भगवान के बहुत कथा छै, अखन ओहि तरफ नहि जायब। जे केओ हमरा पास में एहि प्रकार के मैसेज दिलथि हत, हम इच्छा रखबनि जे कथा के उपरांत बाद में एहि सब विषय के हम चर्चा कऽ कऽ हमरा पास में जे अल्पमति है तत् रूप में हुनका सामने ही हम राखब। जगन्नाथ भगवान की कथा अपने सब आयल भगवान गिरिराज गोवर्धन धारी के। गोवर्धन भगवान मिथिला के प्रत्येक घर में जतो जतो गाय छथिन तत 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 गोवर्धन के पूजा। और यदि मान लियो जे गाय नहीं हो तैयो हाँ आस पड़ोसो से कतौ दियादो में किनको पास में छनि तो ओहूठाम से गोबर लऽ कऽ कार्तिक शुक्ल प्रतिपद के निश्चित रूप से गोवर्धन पूजा करी। गोवर्धन पूजा केलासँ घर के अंदर में, समाज के अंदर में, परिवार के अंदर में, दियाद में, कुटुम्ब में जै प्रकार प्रकारक यदि कोनो दोष होइ छै, तकलीफ होइ छै, विपत्ति होइ छै, तऽ हुनका पूजा केला मात्रसँ ओ विपत्ति दूर भऽ जाइ छै। तैं लऽ कऽ ई सब जतेक कथा छै सब कथा किछु ने किछु किछु ने किछु चीज के संकेत दै छै। आओ आगा के कथा आरंभ करी। आगा के बड़ी सुंदर कथा सब छै। इंद्र यज्ञ के निवारण भेला के बाद में गोवर्धन धारण यज्ञ यज्ञ करवला जे ब्राह्मण देवता सब छलखिन है, ब्राह्मण देवता के पत्नी के ऊपर में भगवान कृपा क के हुनकर सब मनोरथ पूर्ण केलखिन हैं। तकरा बाद में धीरे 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 एठाम शरदोत्फुल्ल मल्लिका विक्षरंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रिता। जे चीरहरण के कनिक से प्रेषात्मक कनिक के कथा कहने रही। चीरहरण के समय में भगवान समस्त गोपी सबके ओकरा इच्छा पूर्ण करो के लेल कहलखिन जे अहाँ सबके जे इच्छा है जे नंद गोप सुतम देवी पतिम मय कुरुते नमः। हे कात्यायनी जगदम्बा, कृष्ण के नंद गोप के लीला सब सुन सुन कर सुन सुन कर हमर इच्छा है जे वो हम हमर स्वभाग पति के रूप में एक गोटा के लिए नहीं हो सक पति में गुरुते नमः। और एकटा दूटा नहीं, कतेक संख्या में तकर वर्णन नहीं छे, बहुसंख्यक गोपी सब भगवान के अपना पति के प्राप्त कर के लेल यमुना जी में स्नान क कर प्रार्थना करे छथिन और भगवान ओहिठाम प्रसन्न भऽ कऽ कहलखिन हैं, हुनकर अपराध के हुनका सबके ज्ञात करेलखिन हैं और कहलखिन हैं जे अहाँ सबके जे किछु इच्छा है से सब इच्छा हम पूर्ण करब। तऽ कहिया पूर्ण करब? तऽ शरदोत्फुल्ल मल्लिका विक्षरंतुम मनश्चक्रे। एहिठाम सँ रास लीला के आरंभ भऽ जाइ छै। श्रीमद् भागवत के दशम स्कंद, समस्त श्रीमद् दस भागवत के दशम स्कंद जे छनि से भगवान के संपूर्ण शरीर छनि और दशम स्कंद में जे रास पंचाध्यायी छै से भगवान के प्राण छै। रास पंचाध्यायी भगवान के प्राण छै। प्राण अपान व्यान उदान समान जे पांच प्रकार के प्राण वायु स्वरूप छै, वो प्राण वायु स्वरूप रास पंचाध्यायी के पांचटा अध्याय छै। 29, 30, 31, 32 और 33 दसम स्कंद के 5 अध्याय ओकरा कहै छै रास पंचाध्यायी। अब रास पंचाध्यायी के आरंभ भेलै तो आरंभे में ठाम भगवान शब्द के प्रयोग सुखदेव जी महाराज राजा परीक्षित कहै छथिन। राजा परीक्षित आप भगवान रास के लेल रास क्रीड़ा करऽ के लेल तत्पर भेल छथिन। तैं भगवान पिता रात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका विक्षरन्तुम मनश्चक्रे योगमाया मुपाश्रिता। भगवान कहलखिन हे गोपी सब ता रात्रि ओ रात्रि, ता रात्रि कोन रात्रि? तो जई रात्रि के लेल जई मिलन के लेल अहाँ सब कात्यायनी जगदम्बा के पूजा करै छनि। आब ओ राति आबि गेल। भगवान पिता रात्रि। ओ रात्रि कोन छै? शरद पूर्णिमा के रात्रि। शरद पूर्णिमा के रात्रि की कहै छै ओकरा? की कहै छै? कोजगरा कहै छै कि ने? कोजगरा। को मतलब के, जगरा के जागत ओहि राति में। संस्कृत में ओकर नाम छै कोजागरी। कोजागरी ताम रात्रि कह जागृति, आ ये जागृति स लक्ष्मी प्राप्नुवन्ति। देखियौ जे रात्रि के हम अहाँ चर्चा करै छी, ओहि राति के मिथिलावासी हम अहाँ ओहि दिन भगवती लक्ष्मी के पूजा करै छी। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओहि दिन लक्ष्मी के पूजा होइ छै ने कि दीपावली दिन होइ छै? हैं? हाँ नहीं कहब ने, हम थोड़े ठाम रहल छी, हम तऽ अहिना इम्हर उम्हर। हैं? दुनू दिन करै छै? दुनू दिन करै छै तऽ एक दिन करक चाही, पर एके दिन मेन छै ने। हेतै तऽ एके दिन, अहाँ भले 4 दिन करू, हेतै तऽ एके दिन ने। मिथिला में दीपावली दिन करै छी कोजगरा दिन से कहियो? हम एक दाई माई के बात नहीं करै छियै। दुनू दिन, दुनू दिन करै छियै? दुनू दिन करै छियै? एके दिन? इएह देखियौ, ई जे दाई जे छथिन, बूढ़ छथिन ने, बूढ़ पुरान से किछु ने किछु, किछु ने किछु लेबक चाही। कहियो राधे राधे। सुनि लिअ, ब्राह्मण के, ब्राह्मण के पाबनि कोन छै? ब्राह्मण के कोन पाबनि छै? सब पाबनि छै, कहि दियौ। ब्राह्मण के पाबनि छै रक्षाबंधन। और राजपूत के, क्षत्रिय के कोन पाबनि छै? क्षत्रिय के कोन पाबनि छै? विजयादशमी, शस्त्र पूजा, खड़ग पूजा छै ने विजयादशमी क्षत्रिय के। वैश्य के कोन पाबनि छै? सबके लेल सब चीज निश्चित छै, निर्धारित छै, आ ओ व्यक्ति ओहि दिन जाहि प्रकारक कर्म करै छै ताहि दिन ओ चीज के विशेष फल के प्राप्ति छै। वैश्य के लेल छै दीपावली, वैश्य के लेल छै दीपावली, और शूद्र के लेल छै होली। कहियो राधे राधे। बुझलिए? हम अहाँ मिथिलावासी लक्ष्मी के पूजा करै छलियै कोजगरा। ई सब हमर गुरुदेव से किछु भेटल है जी। को जागृति लक्ष्मी के पूजा कोजगरा दिन केला से लक्ष्मी माता अत्यंत प्रसन्न होइ छथिन। लक्ष्मी माता के छथिन चंद्रमा, चंद्रमा के बहिन छथिन, लक्ष्मी माता के भाय छथिन चंद्रमा। केना? तो लक्ष्मी माता सेहो समुद्र से उत्पन्न छथिन और चंद्रमा सेहो समुद्र से उत्पन्न छथिन, तो भाय बहिन भेलखिन। पूरा वर्ष के अंदर में चंद्रमा सबसे बेसी किरण शरद पूर्णिमा के दिन में किरण के द्वारा अमृत स्त्राव करै छथिन। तैं लऽ कऽ शरदोत्फुल्ल मल्लिका शरदः, शरद रात्रि उत्फुल्ल मल्लिका, तैं लऽ कऽ भगवान कहै छथिन एहिठाम। तैं ओकरा कहै छै शरद पूर्णिमा। शरद ऋतु के अंदर में पूर्णिमा दिन सबसँ बेसी चंद्रमा के, और ओहि राति के जागक लेल हम अहाँ नव दंपति के चंद्र दोष दूर भऽ जाय, नव दंपति के जे जिनका विवाह भेल छनि ओ दुनू गोटा के कोनो चंद्रमा के दोष नहीं लगै, तैं लऽ कऽ हम अहाँ बटै छियै मखान और बतासा। कहियो राधे राधे। हाँ, मैथिल के एक एकटा कर्म शास्त्र सम्मत छै, बहुत गूढ़ छै, नहीं बुझै छै, नहीं बुझै छी। पहिले ई पहिले कन्या के कुंडली नहीं बने छलिए तऽ ककरा अंदर में मंगल दोष छै आ ककरा अंदर में चंद्र दोष छै केओ बुझै नहीं छलिए। तऽ तैं लऽ कऽ हमर अहाँ के बाप दादा एहि प्रकारक प्रणाली परिपाटी बना देलखिन जे ई सब कर्म करता तऽ एहि सब कर्म केला के बाद में हुनका अंदर में जे किछु दोष हेतनि ओ दोष स्वतः दूर भऽ जेतनि। कहियो राधे राधे। केमद्रुम दोष, चंद्रमा के आगा पाछा जहन कोनो ग्रह नहीं होइ छै, चंद्रमा एक रात में अढ़ाई, एक राशि में 2.5 दिन तक रहै छै। चंद्रमा के आगा पाछा कोनो ग्रह नहीं होइ छै तो ओकरा कहै छै केमद्रुम। आ ओ केमद्रुम दोष जे छै से दरिद्रता के कारक छै। आ ओ दरिद्रता के दूर, आब तक लड़का के या लड़की के ककरा कुंडली में चंद्रमा कोन स्थिति में छलिए क्यों नहीं बुझाई छलिए, तो विवाह को दियो। विवाह केला के बाद में चंद्र के दोष के दूर करऽ के लेल हुनका हाथ से ओहि दिन चुमान कयल जाइ छै। आ तकरा बाद में की खेलायल जाइ छै? कौड़ी, कौड़ी खेलायल जाइ। सबके विधान छै, सबके ई सब विधान छै। आ ओकरा हाथ से दऽ दियौ। आब एहि लेल जे पति और पत्नी दुनू के मिलके एकटा शरीर होइ छै, तऽ जे कर्म पति करतै ओहि कर्म के हकदार पत्नी साक्षात होइ छै। तऽ चंद्र के दोष के दूर करऽ के लेल यदि पति पतासा और मखान के दान करते, पतासा और मखान दोनों चंद्र के पदार्थ छै, तो चंद्र तो मखान और पतासा बतासा के दान केला से ओकरा चंद्र के दोष से मुक्त हो जेता। ई हमर अहाँ के प्रणाली छलिए कि राधे राधे। हम अहाँ बाँटि दै छी, बाँटि दियौ, जे भेलै से भेलै। की अरे ओहू बहाने तऽ बाँटियौ, जेना चलै छै तेना चलऽ तऽ दियौ। जानू या नहीं, लेकिन ई गूढ़ रहस्य छै। अपने सब तऽ बहुत जनैत हैब, हम तऽ कनि मनि गुरुदेव के सेवा कऽ कऽ जे प्राप्त केलहुँ से कहि रहल छी। तैं लऽ कऽ खास कऽ कऽ दीपावली को करू लक्ष्मी पूजा, लेकिन कोजगरा के छोड़ू नहीं लक्ष्मी पूजा के, कोजगरा के नहीं छोड़ू। ताली बजाउ ने अपना नाम पर, सब ताली बजबै छै। ई हमर अहाँके एक प्रणाली। आइ तक कोजगरा दिन खाली हम अहाँ जाओ, लक्ष्मी पूजा के विधान छै। लक्ष्मी पूजा नमः कमलवासिन्यै नारायण्यै नमो नमः कृष्ण प्रियाय सतम महालक्ष्मी नमो नमः पद्मपत्रीक्षणाय च पद्माश्याय नमो नमः पद्मासनाय पद्मिन्यै वैष्णव्यै च नमो नमः सर्व संपत् स्वरूपिण्यै सर्वाधारे नमो नमः। साक्षात लक्ष्मी स्वरूपा। तो खास कऽ कऽ कोजागरी शरद ऋतु के पूर्णिमा हाँ एलै, आ ओहि समय में भगवान सबके कहलखिन जे अहाँ सबके जे किछु इच्छा अइ अधूरा अइ सब इच्छा के हम पूर्ण कऽ देब। भगवान चंद्रवंश में चंद्रमा पूर्ण आय भगवान हाँ वंशी बजेलखिन, वंशी रव मधुरम रवम शब्दम बंसी बजेलखिन हैं। असगर गेलखिन है मधुबन में, वृंदावन मधुबन के अंदर में, और भगवान एकदम रात्रि के आरंभ भ गेल छै। तकरा बाद में विक्षरंतुम मनश्चक्रे, और योग माया के कहलखिन है कि योग माया अहाँ अपन माया प्रकट करू। भगवान कोनो लीला एहि प्रकारक अद्भुत लीला करै छथिन, ओहि से पहिले योग माया के ई कहने छलहुँ हेँ पहिले, भगवान जन्म लेलखिन तखनो योग माया के जन्म भेलै। योग माया योग मायाम उपाश्रिताः, योग माया के आश्रय लऽ कऽ भगवान आब एहिठाम रासलीला आरंभ करथिन। रासलीला आरंभ करथिन मतलब भगवान बंसी बजबै छथिन। ककरा लेल बंसी बजबै छथिन? गोपी सब, गोपी सबके लेल बजबै छथिन। गोपी सब के छै? गोपी सब के साधारण नहीं मानू, गांव के ग्वालिन बिना पढ़ल लिखल हैं, दूध दूह वाली काज, हाँ गोबर पाथ वाली काज, घर नीप वाली काज, हाँ माखन बेच वाली काज, दूध के मक्खन के मथ वाली, ओकर नाम नहीं छै गोपी। गोपी छै है नहीं ओकर नाम। गाम इंद्रिय ही, तृतीया एक वचन के प्रयोग छै ठाम, गाम इंद्रिय ही परमपिता परमात्मा रसपानम या करोति सा एव गोपी। जे प्रत्येक इंद्रिय सो भगवान के रस के पान हमेशा जे जीव करे छै ओ जीव के नाम छै गोपी, ओकर नाम छै गोपी। प्रत्येक इंद्रिय से, प्रत्येक इंद्रिय मतलब आँख से, कान से, नाक से, मुख से, त्वक इंद्रिय से, हाँ? रूप से, रस से, गंध से, स्पर्श से, शब्द से। गाम अर्थात गोभी इंद्रिय ही पिबती इति गोपी, गोभी इंद्रिय ही भक्ति रस पानम करोति। संपूर्ण इंद्रिय स, शरीर के अंदर में जतेक इंद्रिय छै समस्त इंद्रिय स जे भक्ति के रस के पान जे करै छै ओ के कह सकै छै? कोनो साधारण मनुष्य कह सकै छै? नहि कह सकै छै। जतेक गोपी सब छथिन से बड़का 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 ऋषि मुनि सब छलखिन हैं पूर्व जन्म में। त्रेता में जखन भगवान जंगल में गेलखिन हैं आ भगवान की मर्यादा पुरुषोत्तम के दिव्य स्वरूप के धारण भगवान केने छथिन, बड़का बड़का ऋषि मुनि के भगवान के देख के बोला, भगवान हमरा पर कृपा करै छथि, आश्रम में एलखिन हैं, आलिंगन करे के भावना भगवान के छथिन, हम अखन मर्यादा पुरुषोत्तम के रूप में छी, लेकिन अहाँ सबके इच्छा है, अहाँ सबके समस्त इच्छा हम पूर्ण करब। बड़का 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 हजारों वर्ष से तपस्या के भगवान के प्राप्त करे के लिए जे ऋषि मुनि छलखिन हैं, वो ऋषि मुनि के ऊपर में भगवान कृपा क क द्वापर के अंदर में जहन भगवान अवतार लेलखिन हैं, और वही गांव में नंदग्राम के अंदर में वही गोपी सबके जन्म लेलखिन हैं। हजारों वर्ष के ओकर सबके तपस्या चलिए हम भगवान के प्राप्त हुई, कोनो रूप में, कोनो रूप में प्राप्त हुई। और तकरा बाद में गोपी सब भगवान के पति में कुरुते पति के रूप में प्राप्त कर प्रार्थना भगवान कहलखिन ठीक है। भगवान सर्वांतर्यामी छथिन, मन के अंदर में जे निकलल तरंग है वो तरंग के वो जनै छथिन। तैं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ ईश्वर। ईश्वर ककरा कही जे हम अहाँ कऽ सकी, जे हम अहाँ नहि कऽ सकी, हम अहाँ कऽ सकी नहि कऽ सकी, ताहिसँ जे परे चीज छै, जे दुर्लभ चीज छै, ओहो जे करै छथिन तिनकर नाम छनि ईश्वर। बंसी बजेलखिन आ गोपी सबके भऽ गेलै हालत खराब। बड़ा सुंदर वर्णन छै बंसी के रव के सुनि कऽ रास जे छै से इम्हर उम्हर छौड़ा छौड़ी के खेल वाला लीला नहीं छै। एकरा कोनो साधारण एहि प्रकारक लीला सब एकर तुलना कहियो नहीं करो। जब भगवान रास, भगवान रास जीव और ब्रह्म के मिलन के जे रात्रि छै वही रात्रि के नाम छै, हाँ? वही वही क्रीड़ा के नाम छै, ओ लीला के नाम छै रास। उपनिषद में प्रमाण भेटै छै रसो वैशः ईश्वर। ईश्वर के छथि? रसो वैशः, रस के जे रूप में छथि, भक्ति रस, ज्ञान रस, कर्म रस, वैराग्य रस, चैतन्य रस, ओ सब रस के जे पुंज समूह रस स्वरूप जे छथिन ओ छथिन ईश्वर। और ईश्वर जहन ब्रह्म जहन जीव के ऊपर में कृपा क क ओकरा एकाकार, हाँ, द्वैत से अद्वैत बना दै छथिन। जीव और ब्रह्म दुनू जे छै से, हाँ, द्वैत छै, द्वैत से अद्वैत एकाकार जे बनाबऽ के जे क्रिया छै ओहि क्रिया के नाम छै रास। जीव और ब्रह्म के मिलन के नाम छै रास। सब समस्त इंद्रिय परमपिता परमात्मा के चरण कमल में अर्पण कर दी तखन होइ छै रास। और बंसी के जेना भगवान बंसी बजेलखिन, आहा, भगवान के बंसी के शब्द सुनि कऽ एकदम की भेलै, भगवान जहन एलखिन तहन पूर्णिमा के राति बुझेबे नहि करै जे कतौ अन्हार छै। अपने आप कमल सब, हाँ, कुमुदवंत रमाननाभम, रमा अर्थात लक्ष्मी, आननम मुखम, तस्य आभा कांति सा रमाननाभम नवकंकुमारुणम। भगवान लक्ष्मी माता के मुख जना, रमा के अर्थ जे लक्ष्मी और आननम अर्थात मुखम, आभम मतलब दिव्य कांति, आभा ज्योति प्रकाश तेज, हाँ, ओहन तेज चंद्रमा के भऽ गेलै ओहि राति। अपने आप कमल सब खिलऽ लगलै, हाँ, वीक्षरंतुम मनस्य शरदोत्फुल्ल मल्लिकाः, मल्लिकाः मधुमालती, हाँ, चंपा चमेली केसर पुंगराग, जतेक फूल चलिया से अपने आप खिलऽ लगलै, अपने आप, समय नहीं चलिया, लेकिन भगवान के बंसी के सुनि कऽ अपने आप और तेहन शांत भऽ गेलै जे हवा एकदम धीर समीर बहि रहल है, पातो के शब्द नहीं आबि रहल छै, बातों के शब्द नहीं। और ओहि समय में भगवान जे बंसी बजलखिन हैं, ओहि बंसी के फलस्वरूप दोहिया यंतो भी अयो कश्चिद दोहम हित्वा समुत्सुकाः। जे जे गोपी सब भगवान के प्रार्थना केने चलन है, वह वह गोपी के बंसी के ध्वनि सुनाई छै, सबके नहीं सुनाई छै। आ भगवान बंसी बजेलखिन तऽ हुनका सुनेलनि, हुनका नहि, ओकरे सुनाइ छै जे ओकर अधिकारी छै। आ तकरा बाद में वंशी के जहन रव भेलै तऽ जे गोपी सब दूध दुहै छलैए दुहनाइ बंद कऽ देलकै। आधा दुहलकै, आधा बाकी छै, एक थन तऽ बाकी छै दुहऽ के, अपने आप ओ दूध घरो में नहि रखलकै, खाली वंशी के शब्द सुनलै अपने आप। दुहिय अंतो भी अयुः कश्चिद दोहम हित्वा समुत्सुकाः और पयोदिसित्र संयाव मनुदवास्य पराययुः। कतेक दूध के उबालै छलखिन हेँ, चूल्हा पर दूध के उबालै छलखिन, आब दूध जरतै कि नहि जरतै कोनो ठिकाना नहि, अपने आप। कतेक गोपी सब ओहि समय में लपसी कहल जाइ छै, लपसी गहूम के जे छोटे छोटे टुकड़ा होइ छै ओकरा घी में बढ़िया जकाँ, जकरा जेना हम अहाँ नहि हलुआ बनबै छै तेना गहूम के टुकड़ा के हलुआ के नाम छै लपसी। तऽ लपसी बनबै छलखिन आ लपसी के ओहिना छोड़ि देलखिन जरऽ के लेल। कतेक गोपी भगवान के बुझल छै जे आइ भगवान हमरा सबके बजेता तऽ श्रृंगार करै छथिन, अंगराग करै छथिन। हाँ, आधा शरीर के अंदर में अंगराग भेलनि, आधा शरीर में बाकी छनि विदा हो गेलखिन। एकटा आँखि में काजर लगेलखिन है, एकटा आँखि बिना काजर लगाबऽ के बाकी छनि विदा हो गेलखिन। कतेक ठाम वर्णन छै परि परिवेश यंत तद्धित्वा पाययन्त्यः शिशुन्वयः। कतेक गोपी बच्चा सबके दूध पिया रहल छै, बच्चा सबके हटा देलकै, छोड़ि देलकै, अखन हट। माँ के लेल बच्चा सब प्रिय और कोनो चीज नहीं होइ छै। बच्चा सबके स्तनपान कराल हटा दै छै, विदा भऽ। पति के सेवा करै छथिन, एक पैर दबेलखिन, एक पैर दबाबऽ के बाकी छनि, विदा भऽ गेलखिन। भोजन परसलखिन है, भात देलखिन है, दालि देबऽ के बाकी छै, विदा भऽ गेलखिन। पति के सेवा स्वयं भोजन करै छथिन। अश्नन्त्योपास्य भोजनम, मुँह में जे कौर खुएलन है आ फिर दोसर कौर लेबऽ के बात नहीं छै। हमरो अहाँके कोनो इमरजेंसी काज में जाके तऽ जल्दी जल्दी पहिले भोजन कऽ लै छी, ओहिठाम तऽ एक बेर जे ग्रास गेलै तकरा बाद में दोसर ग्रास के उठाबऽ के जरूरत नहीं छै। कतेक गोपी लिम्पयन्त्यः प्रमृज्यन्त्यो अंजन्यः काश्चलोचने, अंजनः काश्यलोचने, एक आंख में अंजन केलखिन है, एक आंख में बाकी छै। आधा घर निपलखिन है। जे गोपी जई प्रकारक काज कऽ रहल छै ओ काज पूरा भेलै कि अधूरा भेलै कि बीचे में रहलै कि शुरुआत नहीं भेलै। एकटा गोपी वस्त्र धारण करै छलखिन है, आधा वस्त्र धारण केलखिन, आधा वस्त्र बाकी छै। एकटा गोपी जखने तैयार भेलखिन है कि हुनकर जे गोप छै कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै, जबरन ओकरा हाथ पकड़ के लेलखिन है, घर में बंद कऽ देलखिन। आ घर में बंद केला के बाद में ओकरा अपना सुध बुध के कोनो ख्याल नहीं छै। कश्चित कृष्णांतिगम ययुः, कतेक वस्त्र कश्चित शब्द के एहिठाम प्रयोग केलखिन है। कश्चित काम समस्त वांछ इच्छां वाचनां भगवत चरणारविंदम प्राप्नुवन्ति सा कश्चित अर्थात राधिका। कश्चित गोपी अर्थात राधिका। सुखदेव जी महाराज भागवत में राधा शब्द के नहीं तैं लऽ कऽ एहिठाम कश्चित शब्द, कश्चित शब्द सँ राधा के एहिठाम वर्णन छै। व्यस्त व्यस्त वस्त्राभरणाः, व्यस्त वस्त्राभरणाः, बढ़िया जकाँ शरीर के आभरणम अलंकरणम, बढ़िया जकाँ ओ हम मोती सबके मालो ने पहिरलखिन हैं। और वंशी वंशी रव मधुरम, सब एकदम झटक झटक के चलै छै, चलऽ के अंदर में चाल एकदम झटक झटक, आ जेना सबके बुझल छै रास्ता। रात्रि के समय भगवान बंसी एकटा गोपी दूटा गोपी केओ एक दोसर से बात नहीं करै छै। केना पहुंची तो हम पहले केना पहुंची, हम पहले केना पहुंची तो हम पहले केना पहुंची। भगवान बंसी बजा रहल छै, भगवान बैसल छथिन। एकटा शिला पर और भगवान के ठेहुन के ऊपर में दहिना ठेहुन पर बायां पैर के एणी के एठाम रखने छथिन। कदम्ब के वृक्ष के नीचा बैस कऽ वंशी बजा रहल छथिन। एहन दृश्य मन में विचार करू जे भगवान हमरा सब गोटा के बजा रहल छथि, बंसी बजा रहल छथि, हम सब जा रहल छी वेग से। ई सब कथा भगवान के दिव्य मनोहर छवि के झांकी के दर्शन करबै छै एकदम। तकरा बाद में केओ गोपी एलियै तऽ भगवान के चरण पर बैस के चरण के पैर लग बैस, केओ गोपी एलन है तो भगवान के कन्हा लग हाथ देलकनि हेँ, केओ गोपी एलन है तो ओहिठाम कनि दूरे से बैसल छै, केओ गोपी एलियै तऽ पैर पर पैर धऽ कऽ बैसल छै, केओ गोपी ठाढ़े ठाढ़े हुनकर मुँह निहारै छनि, केओ गोपी दुनू हाथ आ भगवान एकदम बंसी। जखने सब गोपी सब एलखिन हैं, भगवान कहै छथिन स्वागतम वो महाभागा, स्वागतम सुस्वागतम हे गोपी सब, स्वागतम वो महाभाग, वो बहुवचन के प्रयोग से हे गोपी सब अहाँ सबके स्वागत है, स्वागत है, स्वागत है। स्वागतम वो महाभागा प्रियम किम करवाणि वा व्रजस्यानामयं कश्चित् ब्रूता गमन कारणम्। स्वागतं भो महाभागा, भो भो गोपी सर्वेषां स्वागतं। प्रियं किं करवाणि वः, वह अहम सर्वेषां लाभार्थम प्रियं किं करवाणि, हम अहाँ सबके कोन नीक लागत एहन प्रिय काज करू। प्रियं किं करवाणि वः व्रजस्यागमनं कच्चेत्, अहाँ सब व्रज से दौड़ल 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 एलहुँ हैं। ब्रूतागमन कारणम, आगमन कारणम ब्रूता, अहाँ सब जे एलहुँ हैं एक अहाँ सबके आगमन के कारण की है, अहाँ सब जे एहिठाम एलहुँ हैं से कहू अहाँ सबके आगमन के कारण की है, से कनि हमरा कहू। हैं अहाँ सब कोन काज के लऽ कऽ एहिठाम एलहुँ हैं? एहि राति में तो कोनो गोपी निकलै नहि छै और अहाँ सब झुंड बना के एलहुँ हैं। राति में कोनो अहाँ सबके हिंसक जनावरो नहि देखाय, डरो नहि लागल चोर चुहार के? अहाँ सबके केओ, हाँ, अहाँ सबके my बाप भाय पति केओ रोकबो नहि केलक? अहाँ सब की कारण से आयल छी से कनि बताउ हमरा। गोपी सब कहै छथिन हे भगवान, हे नंद किशोर, एकटा तऽ हमरा सबके बेचैन कऽ कऽ, हमरा सबके बेचैन कऽ कऽ बंसी बजा कऽ हमर सबके हालत खराब कऽ कऽ स्वयं बजबै छी आ तकरा बादमे छलिया जकाँ फेरसँ छल कऽ कऽ आ हमरे से पूछै छी जे किया एलहुँ। अरे हम सब एलहुँ है नहीं, हमरा सबके आबऽ पर हम मजबूर कऽ देलक आ तकरा बादमे एला के बादमे हमरा सबके पूछै छी जे प्रियम किम करवाणी वा, प्रिय की करू। अरे हम सब सब चीज के छोड़ के चलि एलहुँ। भगवान मंद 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 मुस्कुराइ छथिन, कहै छथिन जे हे गोपी, अहाँ सब कुलीन छी, अहाँ सबके एहि प्रकारक आगमन उचित नहि, अहाँ सब चलि जाउ। भगवान कहै छथिन अहाँ सब चलि जाउ, हम तऽ बंशी बजेलहुँ। कहलखिन जे हे नाथ, अहाँ हमरा सबके कोन राति के विषय में आगमन के लेल? कहलखिन यदि यह विचार कऽ के अहाँ सब ओ रात्रि के इच्छा, ओ रात्रि यह छै, आइए के ओ रात्रि छै। हमरा सबके, हाँ, हमरा सबके सुंदर भाग्य बनाओ हे नाथ, हमरा सबके सुंदर भाग्य बनाओ। हम सब अपन संपूर्ण लोक लज्जा के परित्याग कऽ कऽ अहाँ के पास में आयल छी। भगवान मंद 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 मुस्कुराए छथिन, सब गोपी सब बैसल आ भगवान कहै छथिन ठीक छै, अहाँ सबके जहन इच्छा है तऽ हम अहाँ सबके लेल रास करब और रास के समय में अहाँ सबके जे जे इच्छा है उस सब इच्छा के पूर्ण करब। युग युगांतर के अभिलाषा है जे ब्रह्म के ध्यान बड़का बड़का शेष महेश सुरेश सब बड़का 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 बड़का, हाँ, हजारों वर्ष तक भगवान के ध्यान कर के लेल तरसैत रहे छै। ओ आई भगवान ई ग्वाल वाल सबके, हाँ, ग्वाल वाल सबके बीच में रही को भगवान के, हाँ, आनंद से नचाव के काज, भगवान के साथ में खेल के काज, भगवान के साथ में कूद के काज। जे ब्रह्मादि के देवता उनका छवि के देख के लिए ललायित रहे छथि, आयो भगवान इनका सबके साथ में नृत्य कर के। आई तो अपना आपके बड़ा सौ, हाँ, सुंदर सौभाग्य, हाँ, सुंदर हमर भाग्य, सुंदर हमर भाग्य। क्यों भगवान के हाथ दबाबै छनि, क्यों कन्हा दबाबै छनि, क्यों पीठ दबाबै छनि, क्यों पैर दबाबै छनि, क्यों आंगुर पकड़ै छनि, क्यों इम्हर ल जाइ छनि, क्यों उम्हर ल जाइ छनि। आ सब जगह भगवान के सही जूत पर जूत, जेना एकटा हाथी के आगा पाछा आगा पाछा ओकर हथनी सब करैत रहै छै, हाँ, हथिनी के जूत के जूत ओ हाथी के आगा पाछा करैत रहै छै, तेना भगवान पुरुष सिंह हाथी स्वरूप और गोपी सब हुनका आगा पाछा आगा पाछा आगा पाछा। आ गोपी सबके होइ छै जे आइ हमसब जते भाग्यशाली छी दुनिया में ऐसा बढ़ि कऽ और कोनो केओ भाग्यशाली नहीं छै। हमरा एहन और के हैत, हमरा एहन और के हैत। और ई होइते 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 गोपी के अंदर में अहम भेलैया, अहम है, अहंकार भेलैया। हमरा से बड़ भागिनी के हाथ, हमरा से बड़ मानिनी के हाथ, हमरा से के यशोवती के हाथ, हमरा से के भोगवती के हाथ, एहि प्रकारक मन में जहन भेलनि भगवान बुझलखिन जाब हिनका सबके मन के अंदर में हम बजलिए ने, हम बजलिए ने हिनकर सबके अहंकार के दूर करऽ के लेल, वासना के दूर करऽ के लेल। और हिनका सबके अंदर में अहम रूपी वासना आगमन भऽ गेल छनि। जतऽ अहम भाव रहै छै, जतऽ वासना, ओकर नामे छै वासना, जतऽ ईश्वर के वास नहीं रहै छनि ओ चीज के नाम छै वासना। अहम वासना छै, काम वासना छै, क्रोध वासना छै, लोभ वासना छै, ईर्ष्या वासना छै, हाँ, घृणा वासना छै। ओहिठाम ईश्वर के वास छनि है नहीं। भगवान कहलखिन हिनका सबके अंदर में अहम आबि गेलनि। और तकरा बाद में सब तो एकदम आनंद पूर्वक आप तो ओकरा सबके अंदर में कोनो ही प्रकारक लज्जा नहीं, कोनो ही प्रकारक बात, एकदम अपना आपके एकदम अहम भाव के अंदर में। आ ओहिठाम एकटा गोपी के लऽ कऽ कश्चित गोपी, तो एकटा गोपी शब्द के जखन बात आबै तो ओ गोपी के संबंध में बुझली राधा रानी, हाँ? वृषभानु नंदनी की जय। एकटा गोपी के हाथ पकड़ को भगवान यमुना यमुना नदी के तट पर गिलखिन और यमुना नदी के तट पर गिलखिन, यमुना महारानी के बालू पर, हाँ, गोपी के पैर हिनकर पैर धीरे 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 ओहिठाम से कनिक आगा गेला के बाद में भगवान ओ गोपी के लऽ कऽ अदृश्य भऽ गेलखिन। भगवान ओहिठाम अंतर्धान भऽ गेलखिन। बुझलखिन जे हिनका सबके अंदर में, हाँ, आयल तऽ छथि जाहि के लेल हमरा प्राप्त करऽ के लेल, हम प्राप्त छियनि, पर हम प्राप्त भऽ गेलाके बाद में अहम भाव के जागृति भऽ गेलनि, अदृश्य भऽ गेलखिन। अब भगवान जखने अदृश्य भऽ गेलखिन तकरा बाद गोपी सबके जे दशा, आहा, गोपी सब आगा जा रहल छथि, पाछा जा रहल छथि, इम्हर जा रहल छथि, वृक्ष सब पूजै छथिन, लता सब पूजै छथिन, गुल्म सब पूजै छथिन, तुलसी सब पूजै छथिन। हे तुलसी महारानी, अहाँ तऽ भगवान के बड़ प्रिय छियनि, कतऽ गेल छथि नाथ से को हमरा सबके छोड़ि कऽ जंगल में असगर, हाँ, अखने तऽ छलथि है। आब हुनका दर्शन के बिना, हुनका प्राप्ति के बिना एक क्षण आब हमरा सबके लेल युग के समान लगैया। कतऽ गेल छथि, कतऽ गेल छथि, भगवान नहीं छथिन, सब आकुल व्याकुल इम्हर उम्हर इम्हर उम्हर जाइत जाइत देखाइ छनि जे यमुना महारानी के जे रेती छै ओहिठाम भगवान के पद चिन्ह, भगवान के पद चिन्ह में शंख चक्र के चिन्ह छनि। तऽ ई भगवान के चिन्ह छनि। और आगा आगा बुझाइ छनि जे एकटा गोपी के, एकटा गोपी मतलब हुनकर एकटा गोपी के सेहो पद चिन्ह। आ तकरा बाद में बुझाइ छै जे आब एकटा गोपी के पद चिन्ह नहि छै, आब खाली एकेटा पद चिन्ह छै। अर्थात ओ गोपी चलैत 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 थाकि गेलखिन हेँ, भगवान के कहलखिन हेँ जे अहाँ हमरा कन्हा पर बैसा लिअ, तऽ भगवान हुनका कन्हा पर बैसा लेलखिन। आ भगवान हुनका कन्हा पर बैसा लेलखिन एकदम, हाँ ओ तऽ आओर अपना आप के अंदर में माननी भऽ गेलखिन हेँ। भगवान बुझलखिन जे आब हिनको अंदर में ई भाव एलनि। कनिक आगा गेलखिन हेँ, कहलखिन देखियौ ई आम के डारि छै, अहाँ जल्दी से ई डारि पकड़ू। तो गोपी डारि पकड़ने छथिन और भगवान ओहूठाम अंतर ध्यान भऽ गेलखिन, अर्थात ओ गोपी लटकल छथिन। इम्हर एलखिन हैं सब गोपी खोजैत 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 सब गोपी एक दोसर के बात कहै छथिन। बहुत सुंदर वर्णन छै। आब भगवान के प्रति सब गोपी के विरह, विरह दशा, विरह विनष्ट रह विरह, रह मतलब रहब, विनष्ट आब हुनका बिना एक क्षण नहीं रहल जायत, ओहि अवस्था के नाम छै विरहावस्था। आ तकरा बाद भगवान जे जे लीला केने छथिन ओ लीला गोपी एक दोसर गोपी ओ लीला करै छै। केओ पूतना बनि गेल छै, केओ शकटासुर बनि गेल छै, केओ व्योमासुर बनि गेल छै, जो केओ कालिय नाग बनि गेल छै। जे भगवान जे जे लीला केलखिन केओ गोचारण करै छै। फिर पूछै छै यमुना महारानी के जल से पूछै छै, हे यमुना महारानी, अहाँ के जल भगवान, अहाँ के जल जे छनि से कनु अहाँके बड्ड नीक लगै छनि, आ बताउ अहाँ जे कतऽ गेल छथि। रेत सबसँ पूछै छथिन, तुलसी सबसँ पूछै छथिन। आब ओहो गोपी जे गोपी पकड़ने छलै ओहो गोपी के साथ में ओ सब एलखिन। और ओहि समय में सुंदर विरहा अवस्था में गोपी सब व्रज भूमि के महत्व के प्रदर्शित करे एकटा सुंदर गीत गेलखिन हैं, जे गीत के नाम छै गोपी गीत। गोपी गीत। जयति तेधिकम जन्मना ब्रज श्रयते इंदिरा शाश्वत दैत दृश्यता दीक्षता त्वयि धृता सव त्वां विचिन्वति। सरदुदास साधु जात सरसी जोदर श्री मुषा सूरत नाथ ते शुल्क दासिका वरद दीन तो नेह किं बद विष जलाप्यया जय हो व्याल राक्षसा वर्ष मारुता विस्मयात्मजा विश्वतो भया ऋषभते वयं रक्षिता। जयति तेधिकं जन्मना व्रज श्रयति इंदिरा। हे नाथ, जयति ते अधिकम। विरह कानि रहल छथि सब, ई विरह के गीत छै। भागवत में अनेक प्रकार गीत के वर्णन आ सब गीत में से सर्वश्रेष्ठ गीत छै गोपी गीत। जयति ते अधिकम, जयति ते अधिकम जन्मना व्रज। हे व्रज, हे व्रजभूमि, अहाँ के तो जय जयकार एहि वैकुंठ धाम सब बेसी भ गेल। व्रज के रज के वर्णन, एहि व्रज के रज में भगवान के एक एकटा चरण के चरण चिन्ह छै। एहि लेल जे चरण चिन्ह के सिवाय किछु दिखेले नहीं, तो प्रथम श्लोक हुआ भगवान के चरण चिन्ह जय रज के अंदर में छै, वो रज के स्तुति केलखिन है, वो ब्रज भूमि के स्तुति केलखिन है। हे व्रज, व्रज के रज के तो हाँ महिमा तो वैकुंठ सब बेसी भ गेल छै। जयति तेधिकम जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्रही। इंदिरा, इंदिरा लोक माता च कमला कमलालया, इंदिरा लक्ष्मी, लक्ष्मी माता के एकटा नाम छै ने इंदिरा। शश्वदत्रही इंदिरा शाश्वत रूपेण अत्र ही अर्थात निश्चय स्वरूपेण सम्यक स्वरूपेण अनवरतम विराजमानम भवती। वैकुंठ सत लक्ष्मी माता इम्हर उम्हर घूमो फिर चलि जाइ छथि, लेकिन व्रज के रज के ततेक महिमा छै जे ई रज भूमि में भगवान इम्हर उम्हर चरण दऽ कऽ घूमने घूमल छथि, फिरने छथि, भगवान खेलेने छथि, आनंद केने छथि। ओहि व्रज के रज के अंदर में लक्ष्मी माता एहिठाम सब छोड़ि कऽ कतहु कहियो जाय वाली नहि छथि। राधे राधे। हे नाथ, हमरा छोड़ कहाँ गेलहुँ? हम तऽ अहाँ सबके दासी छी। सूरथ नाथ ते शुल्क दासिका, एहन दासी छी जे ओहि दासी के ओहि दासी के पारिश्रमिक अहाँ के देबऽ नहि पड़ैया। हम तऽ बिना पाई के दासी छी, बिना मोले अहाँ के लेल बिक जाइ छी। हे नाथ, अब अहाँ के सूरत बिना अब रहल नहीं जाइए। सूरत नाथ ते शुल्क अशुल्क दासिका, न तो शुल्क दासिका वरदनी घ्नतो नेह वध। जे कटार होइ छै से कटार व्यक्ति के घायल कऽ दै छै, लेकिन अहाँके आँखि रूपी कटार जे हमरा हृदय में चुभि गेल है। नेह किम वध, ओ नैन रूपी जे कटार जे हमरा हृदय में घुसि गेल है से हम सब अपने आप हम वध के प्राप्त भऽ जाइ छी। कोन कोन संकट में हे नाथ हमरा बचेलहुँ, कोन कोन संकट में ब्रज के अंदर में, हाँ गोकुल के अंदर में हमरा सब गोटा के बचा कऽ और तकरा बाद में एहिठाम अदृश्य भऽ गेल छी। विष जलाप्यया कालिए नाग के विष से हमरा सब गोटा के रक्षण केलहुँ। विष व्याल राक्षसा, व्याल सर्प हैं जन अघासुर नाम के जे छलै असुर सबके निगलि गेल छलै, ओहो समय में हमरा सब गोटा के रक्षा केलहुँ। वर्ष मारुता वैद्युतानला, वर्ष मारुता वैद्युतानलाद। और ओतबे नहीं, वृषभासुर वर्ष मारुताद वैद्युतानलाद, वृषभ हाँ बैल के रूप में जे आयल छलै असुर, तेकरा तेकरा से हमरा रक्षा केलहुँ। और इंद्र जखन कुपित भऽ कऽ हमरा सबके ऊपर में वर्षा केलथि, वृषमयात्मजात, हमरे टा रक्षा नहीं केलहुँ, विश्व तो भया वयम हम आवाम वयम, वयम मतलब सब गोटा के रक्षिता मुहु, एक बेर नहीं, मुहु अर्थात वारंवार वारंवार जतेक संकट हमरा सब पर आयल, हे नाथ सब संकट के ऊपर में आ रहलहुँ, लेकिन अखन विरह रूपी अग्नि के संकट में हम कतऽ जाउ? आउ हमरा दर्शन दिअ, दर्शन दिया। अहाँ के कथा सुन सुन के हमर कान के तृप्ति नहीं है। तब कथा मृतम तप्त जीवनम कविभिरीरितम कल्मषापहम। तब कथा अमृतम, हे नाथ अहाँ के कथा अमृत है। अमृत के पान केला के बाद में व्यक्ति के पुण्य क्षीण होइ छै तऽ जन्म लेबऽ पड़ै छै, लेकिन अहाँ के कथा के जे एक बेर पान केलक ओकरा फेर से जन्म नहीं लेबऽ पड़ै छै। तब कथा अमृतम तप्त जीवनम। हाँ, संतप्त जे व्यक्ति के जीवन छै, दुखी जे जे व्यक्ति के जीवन छै, ओ व्यक्ति के जीवन अहाँ के कथा सुनैये आ ओकर जीवन एकदम आनंद शांति स्वरूप बन जाइ छै। कवि भीरीतम कल्मषापहम। कवि भी, कवि भी तृतीया बहुवचन, कवि के द्वारा महापुरुषों के द्वारा ईडस्तुतौ कवि भी ईडितम स्तुति, बड़का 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 महान आचार्य सब अहाँके कथा के स्तुति करे छै। और ई सब होई की छै तऽ कल्मषापहम, कल्मषः पापः, अहाँके कथा श्रवण मात्र केला से व्यक्ति के पाप सब नष्ट भए जाइ छै। और एहिसँ प्राप्ति की होइ छै? श्रवण मंगला श्रीमदाततम भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना जना। श्रवण मंगल, अहाँके कथा से सुनि कऽ व्यक्ति मंगल दान के प्राप्त भऽ जाइत अछि। श्रवण मंगलम श्रीमदाततम लक्ष्मी प्राप्त, हाँ, श्रीमदाततम। हे श्याम सुंदर, आप कखन हमरा अहाँ दर्शन देब? आप अहाँ के विरह के अग्नि से हम एकदम जरै छी, आप नहीं हमरा सताओ। हाँ? भुवि गृह्णन्ति ते भुवि, भूरिदा जना। भुवि मतलब पृथ्वी, पृथ्वी के ऊपर में जहां के जो गुणगान हुई है वही गुणगान से सब भक्त, हाँ? भूरिदा जना। जैना वो पृथ्वी पर रहल समस्त भक्त अपना आप के भाग्यशाली अहाँ के कथा सुनला से अब बुझै छथि, तहिना आब अपना दर्शन द कऽ कानि रहल छथि दुनू आँखि से न इम्हर उम्हर सबके पूछै छथि, सब गोपी एक साथ में सामूहिक रुदन करै छथि। ललक ललक जमुना जी के रज अपना माथ पर, जमुना की रज एक दूसर के ऊपर फेंकै छथि, जमुना जी के रज में लोटै छथि, परोटै छथि, कतऽ आए नाथ, हाथ पैर सब फेंक रहे। जीव जखन व्याकुलता जीव में अबै छै तहन भगवान दर्शन दै छथिन। भक्ति में व्याकुलता जाबे तक नहीं अबै छै ताबे तक नाथ दर्शन नहीं दै छै। भगवान तो सब जगह छथिन, लेकिन भक्ति में व्याकुलता तऽ आबै, व्याकुलता अबिते भगवान ओहिठाम प्रकट होइ छथिन। जहन बुझि जाइ छथिन जे ई सब बहुत व्याकुल, जाहि चीज के लेल हम अदृश्य भेलहुँ ओ चीज अहम भाव हिनकर सबके नष्ट भऽ गेलनि। आब हमर कीर्ति गाथा, हमर चरित्र के अनुसरण, सब चीज बारम्बार बारम्बार याद करैत ई सब हाँ कनै छथि, हमरा याद करैत छथि। तऽ भगवान के जे भक्त याद करै छथि ओहि भक्त के ऊपर में भगवान दया करै छथिन। रासेश्वर भगवान की जय, नंद किशोर की जय, माखन चोर की जय, गोपी चित चोर की जय। भगवान प्रकट भऽ गेलखिन आ जखने भगवान प्रकट भऽ गेलखिन, हे की आनंद, एकदम आनंद। जे कनै छलथि से अपने आप शोक तुरंत दूर भऽ गेलै। कन्हैया कतऽ कतऽ चलि गेल छलहुँ, कतऽ चलि गेल छलहुँ। हाँ कश्चित गोपी राधा हाँ आलिंगनम करोति, कश्चित हुनका केओ पैर पकड़ै छनि, केओ हाथ पकड़ै छनि, केओ हुनका दऽ कऽ, हाँ, जकरा जे होइ छै, कतेक हुनकर पीताम्बर, कतेक मुरली मुरली पकड़ने छनि, केओ हुनका दूर से देख रहल छनि, केओ एक दोसर के गोपी के ओहिठाम से हटाबऽ के कोशिश करै छै, तू हट हम पकड़ी। भगवान कहै छथिन आउ अब हम अहाँ सबके सब गोटा के मनोरथ पूर्ण करऽ के लेल, जाहि के लेल अहाँ सब व्याकुल छी, ओ रास हम अहाँ सबके सबके साथ में अब रास करब। सुंदर गोपी सबके अपने आप गोपांगना मतलब बड़का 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 परम तपस्वी सुंदर सुसज्जित भऽ कऽ और वर्तुलाकार। भागवत में वर्णन भेटै छै कि ब्रह्मा जी के एक एक राति पर्यंत आई के ओ रहैत छै, कनि मनि के नहीं, 1 घंटा 2 घंटा के राति नहीं छै, ब्रह्मा जी के रात्रि पर्यंत रात्रि छै। सब गोटे छथिन आयल और सब गोटा के साथ में वर्तुलाकार चूड़ी जना गोल होइए तेना वर्तुलाकार, आ सब के साथ सब गोपी के साथ में एक एक कृष्ण। ककरो ई नहीं बुझाइ छै जे हमरा साथ में कृष्ण नहीं छथि। और जखने आइ सब बुझल छै अंतरिक्ष में सब गोटा के बुझल छै, सबके इच्छा जे भगवान रास करी जाए, भगवान रास वाला बसुरी बजलखिन हैं आ सब गोप गोपी सब रास के लिए तैयार छै, सब आनंद। हम भगवान सब गोपी के साथ में, ओकरा साथ में प्रत्येक गोपी के साथ में कृष्ण छथिन और हाथ में हाँ, रास करऽ के लेल वएह कदम्ब के लकड़ी के गरबा जकाँ जे लकड़ी रखैत सबके पास में, और अलग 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 अनेक प्रकार के नृत्य करैत भगवान सबके आनंदित करै छथिन। कखनो एक दोसर के गला में हाथ धऽ कऽ घूमै छथिन, ताता थैया करै छथिन, दुनू के पैर एक तरफ, दुनू के कमर एक तरफ, दुनू के हाथ एक तरफ, सब एक दोसर गोपी के। आइ तऽ गोपी सब एकदम मस्त आनंदित भऽ गेल छथि, रास के सुंदर परम आनंद शोभायमान, सब सब जगह आनंद ही आनंद, आनंद ही आनंद, आनंद ही आनंद। आहा, जतऽ देखू ततऽ रास के आनंद। ई रास के समाचार ब्रह्मलोक में भेलै, ब्रह्मा जी के इच्छा छै एहि रास के आनंद कैलाश भेलनि। भगवान ना भगवान शिव जी से रहल नहीं गेलनि आ माँ पार्वती के कहलखिन हैं, हे पार्वती, हमरा हमर जे हृदय जे छथि हैं, भगवान कृष्ण स्वरूप में कृष्णावतार में महारास करता, कनि हमरो तेना सजा दिया जे हमहूँ एहिठाम रास में जाए और रास के दर्शन कऽ कऽ हुनका साथ में रास क्रीड़ा में आनंद करी। बोलडासेश्वरी भगवान की जय। कनी जोर से जयकार लगाओ, बोलडासेश्वरी भगवान की। एक दिन वो भोले भंडारी, ताली बजाओ सब उठे, ढोलक से ज्यादा ताली की आवाज आवक चाहिए। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती जी मना के मारे, ना मने त्रिपुरारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारे बन के ब्रज की नार गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। जय हो। जय हो। सब नाचि रहल छै, सबके साथ में भगवान छथिन। ई प्रत्येक गोपी के साथ में कन्हैया और भगवान शंकर से भोले बाबा से रहल नहीं गेलनि। पार्वती से बोले आ, पार्वती से बोले मैं भी चलूंगा तेरे संग में। जय हो। हाय हाय। ताली बजावे। पार्वती से बोले मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नाचे, जय हो। मैं भी नचूंगा तेरे संग में। और रास रचेगी ब्रज में भारी, जय हो। रास रचेगी ब्रज में भारी नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए। जय हो, जय हो। राधा कृष्ण भगवान की जय हो। वो मेरे भोले स्वामी आ, वो मेरे भोले स्वामी कैसे ले जाऊं उस रास में। जय हो। हाय हाय। वो मेरे भोले स्वामी कैसे ले जाऊं उस रास में। मोहन के सिवा कोई पुरुष न जाए उस रास में। जय हो। और अरे हंसी करेगी ब्रज की नारी, हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले जय हो। भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। ऐसा बना दो मुझे आ, ऐसा बना दो मुझे कोई न जाने इस राज को है। जय हो। ऐसा बना दो मुझे कोई न जाने इस राज को। मैं हूँ सहेली तेरी, जय हो। ऐसा बताना ब्रजराज को। और फिर क्या हुआ? अरे लगा के जूरा पहन के साड़ी, लगा के जूरा पहन के साड़ी, चाल चले मतवानी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। राधे। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज के नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। राधे। देखा मोहन ने उन्हें आ, देखा मोहन ने उन्हें समझ गए सब बात को है है। देखा मोहन ने उन्हें समझ गए सब बात को। ऐसी बजाई बंसी सुध बुध खोए भोलेनाथ ने। और अरे सर से खिसक गई जब सारी, जय हो, जय हो। सर से खिसक गई जब सारी, मुस्काए गिरधारी में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारे बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना मने त्रिपुरारी गोकुल में आ गए। राधे। गोकुल में आ गए। दोनों हाथ बोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, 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 गोकुल में आ। रासेश्वर महादेव की जय। राधा कृष्ण भगवान की जय। दिव्य रास के आनंद सर भगवान भोलेनाथ से सेहो रहल नहि गेलनि, ओहो हेलथि। एहि प्रकारक आइ आइ तक तऽ कहियो भेले नहि छलैया। ओ रास के नाम छै महारास। खाली रास लीले कयल जाय ने तऽ 7 दिन तक खाली रासे लीला पर कथा हेतै। कहियो राधे राधे। रास लीला ओकरा कहल गेल छै। लीला जे भगवान जे अपन दिव्य स्वरूप धारण कऽ कऽ जगत के कल्याण के लेल जे काज केलखिन, ओहि कार्य के नाम भऽ गेलै रास लीला। रसो वैश प्रत्येक गोपी के साथ में सबके तो प्रवेश छैहे नहि ककरो, सब देख रहल छै, प्रवेश नहि छै ककरो। आउ एहि प्रकारक महारास महारास सब। तकरा बाद में सब गोपी अपना अपना घर गेलखिन हैं, लेकिन ककरो ई नहीं ख्याल ब्रह्मा जी के रात्रि पर्यंत रात राति रहले, ककरो पति के ककरो स्वामी के। और उतबे नहीं, जे गोपी के लेल कहि देने रही जे घर बंद क देलखिन हुनकर पतिदेव, ओ गोपी असगर में रहथिन, ओहू ठाम भगवान आबि कऽ हुनका साथ में रास गेलखिन हैं। जे जे गोपी के जय जय प्रकारक मनोरथ के अभिलाषा छलन है, वो सब अभिलषित चीज उनका साथ में संपन्न केलखिन हैं भगवान। सब गोपी अपना घर एलखिन हैं। ककरो कोनो ने केओ ककरो ससुर कहै छै, ने घरवाला कहै छै, ने बच्चा कहै छै, कारण योग माया मुपाश्रिता। धीरे धीरे रासलीला के बाद में बड़ा एक सुंदर कथा शिवरात्रि के समय बीतल ने अखन शिवरात्रि, तो नंद बाबा शिवरात्रि के मेला देखऽ के लेल गेल रहथि और मेला देखैत आबऽ में विलम्ब भऽ गेलै, जंगल में राति भऽ गेलै। तो सब गोप गोप सबके साथ में नंद गोप हुनका सबसँ ततेक थाकि गेल रहथि जे जे जतऽ पड़लै ओ सुति रहल ओहिठाम। शिवरात्रि के बाबा भगवान शिव जी के दर्शन और हुनकर स्तुति कऽ कऽ मेला में घूमि कऽ शिवरात्रि दिन एक दिन खाली भगवान शिव जी के यदि जल दऽ दै छियनि तऽ पूरा वर्ष भगवान शिव जी के जल दिलाव के पुण्य भेट जाइ छै। शिवरात्रि महान रात्रि छै। शिवरात्रि के विशेष रूप से उत्सव मनाबक चाही। चारि प्रकार के रात्रि में सबसे श्रेष्ठ रात्रि शिवरात्रि। ओना चारू रात्रि अपना आप में महान छै। काल रात्रि, महारात्रि, मोह रात्रिश्च दारुणाम त्वं श्रीस्त्वमीश्वरिस्त्वं ऋस्त्वं बुद्धिर बोध लक्षणा। तुम्हें काल रात्रि और महारात्रि, महारात्रि मतलब महाशिवरात्रि, शिव शक्ति संयोग रात्रि, शिवलिंग उत्पत्ति रात्रि, शिव कृपा वृष्टि रात्रि, शिवरात्रि। थाकि गेला, पड़ि रहला। ओहि ओतबे में की भेलै तऽ ई जंगल में एकटा महान अजगर बहुत दिन से ओकरा कतेक दिन से ओकर ओकरा उपयुक्त भोजन भेटल नहि छलै। इम्हर उम्हर घुमैत घुमैत जतऽ नंद बाबा सुतल छलथि हँ ओहिठाम ओ अजगर एलै और अजगर एलै आ अबिते देरी नंद बाबा के दबोच लेलखिन और नंद बाबा के जब दबोचलखिन जतेक नंद बाबा जोर से आवाज केलखिन सब गोप सब उठल। उठला के बाद में जब लुकाठी छलियै जकरा खोरनाट कहै छियै, गाय आगि तापक लिए लुकाठी, लुकाठी लऽ लऽ कऽ अजगर के मारि रहल, लेकिन तथापि ओ अजगर नंद बाबा के नहि छोड़ै छै। जकरा पास में जे किछु दंड छलियै सब एहि प्रकारक देखैत ओहि समय में ओहि ठाम भगवान श्री कृष्ण छलखिन अखन व्रज में, लेकिन जहन सुनलखिन चित्कार तो ओहिठाम भगवान एलखिन हैं और भगवान अवैत अपना पैर से अजगर के स्पर्श केलखिन हैं और अपना पैर से स्पर्श करैत जे छै से अजगर के शरीर ओहिठाम छूटि गेलैया। दिव्य एकटा शरीर धारण कऽ कऽ एकर एकटा ओकर नाम छलियै विद्याधर, ओकर ओकर नाम छलियै सुदर्शन, सुदर्शन नाम के विद्याधर छलै। अहम विद्याधर कश्चित सुदर्शन इति श्रुतः। अजगर के अजगर में से जे दिव्य शरीर के प्राप्ति भेलै सब जतेक ग्वाल बाल सब छलै ने, गोप सब छलै, ई की भेल, ई की भेल, कन्हैया तू तो छलै हैं ओहिठाम, एहिठाम केना आयल हैं? भगवान कहै छथिन जे केओ आर्द्र भाव से हमरा जतऽ बजबैया ततऽ हम अपने आप चलि अबै छी। चारि प्रकार के भक्त होइ छै। आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ चतुर्विधा भजन्ते माम ये जनाः पर्युपासते। गीता जी में वर्णन छै अर्थ के लेल और चारिम छै ज्ञानी। चारि प्रकार, चारि प्रकार के भक्त होइ छै जे भगवान के भक्ति करै छै। ओहि चारू प्रकार के भक्त में जे आर्द्र भक्त होइ छै, व्याकुलता हुनका अंदर में ज्यादा होइ छै, ओकरा ऊपर में भगवान यथाशीघ्र जल्दी से प्रसन्न भए छथिन। नंद बाबा आर्द्र भाव से हुनका बजलखिन, कहलखिन ई छलै के अपने आप आकाश में भगवान के वंदन कऽ कऽ दिव्य शरीर धारण कऽ कऽ भगवान के स्पर्श कऽ प्राप्त कऽ कऽ शाप से मुक्त भऽ गेल। वएह कहै छथिन अहम विद्याधर कश्चित सुदर्शन इति श्रुतः। ओ ग्वाल बाल पूछै छथिन जे अहाँ जे कन्हैया के चरण के स्पर्श अहाँके भेल और अहाँके दिव्य शरीर भऽ गेल, अहाँ के छी? कहलखिन हमर नाम सुदर्शन है। एक बेर अंगिरा ऋषि के आश्रम में हम एलहुं, हम विद्याधर, हमरा पास में कोनो धन के कमी नहीं और हमर नाम छल सुदर्शन, मतलब जेकर दर्शन सुंदर होई। हमरा अपना सौंदर्य के ऊपर में बहुत अहंकार भऽ गेल छै, हम बड़ सुंदर छी, हम बड़ सुंदर छी। और अंगिरा ऋषि के आश्रम में गेलखिन और ओहि ओहि आश्रम में अलग अलग प्रकार के वस्त्र और स्वरूप धारण केने ऋषि मुनि के देखलखिन और ओ ऋषि मुनि के देख क ओ हंसलखिन। के सुदर्शन हंसलखिन आ ओहि हंसला के कारण ओ ऋषि सब हिनका शाप देलखिन जे तू जड़ जकाँ, हाँ? तू जड़ जकाँ हमरा सबके देख कऽ अपना शरीर के सौंदर्य में मदोन्मत्त भऽ गेल छै और हमरा सबके शरीर के देख कऽ तू हास्य करै छै, परिहास करै छै, जो तू महासर्प अजगर भऽ। आब कतौ विद्याधर छै जे देवता सबके काज सम्हारे छै, गंधर्व, विद्याधर, यक्ष, किन्नर, नाग, ई सब देव कार्य में हमेशा संलग्न रहै छै। आब ओहो सब यदि ऋषि मुनि के ऊपर में हंसलखिन हैं तो ऋषि हुनका शाप देलखिन हैं। एहि कथा से की बुझायल? किछु बुझायल कि नहीं बुझायल? आगा चली। कहियो कृष्ण कन्हैया लाल की। एहि कथा सही है, कोनो आश्रम में जाए तो कोनो ऋषि मुनि के देख के हंसी नहीं, हाँ परिहास नहीं करी। ई बाबाजी केहन छै, एकर जटा केहन छै, ई चलै केहन छै, एकर चाल ढाल केहन छै। ई सब कथा से ई उपदेश भेटैया जे विनीत वेशेन आश्रम मार्गोयम प्रविष्टव्यम। विनीत वेश विनय विवेक पूर्वक जे छै से आश्रम में जाय और जाकर वंदन करी, कखनो ककरो पर हंसी नहीं। एहि प्रकारक सुदर्शन नाम के विद्याधर के भगवान उद्धार केलखिन हैं। एक दिन बड़ा सुंदर एकटा छोट छिन कथा, भगवान श्री कृष्ण और बलराम जी गोपी सबके साथ में रास क्रीड़ा के बाद में ओ जंगल में दुनू गोटे गोपी सबके साथ में विचरण करै छला था। आनंद विभोर और अलग अलग अनेक प्रकार के आलाप प्रलाप करैत सुंदर सुंदर गीत गुन गाबैत जाइत छला था। आ गोपी सब भगवान के गीत पर एकदम मुग्ध भऽ गेल छला था। इमहर उमहर विचरण करै छला था। विचरण करैत करैत आकाश में एकटा शंखचूड़ नाम के दैत्य, शंखचूड़ नाम के दैत्य ई गोपी सबके देखलक और देखैत जे छै से की केलक तो सब गोपी के ओकरा पास में सामर्थ्य चलिया, सब गोपी के जे आकाश में मार्ग में छल सब गोपी के पकड़ के लऽ कऽ भागि गेल। आब जे भागि गेल ते बलराम जी कहलखिन देखी देखी गोपी के लऽ कऽ भागे भागि रहल छौ, गोपी के लऽ कऽ भागि रहल छौ। और भगवान ओकरा पाछा शंखचूड़ के पाछा दौड़ला था। भगवान जब दौड़ला था तो दौड़े दौड़े देखे छथिन ओ शंखचूड़ भगवान के अपना पाछा दौड़े देख के गोपी सबके छोड़ दैया। तो गोपी सबके आइन को भगवान बलराम जी के सफलखिन हैं और तकरा बाद में पाछा ओकरा बाद शंखचूड़ के पाछा गेलखिन हैं और जाके ओकरा एहन एक थप्पड़ मरलखिन हैं जो ओकर सिर धड़ से अलग हो गेल। एहि प्रकार से भगवान शंखचूड़ नाम के राक्षस के उद्धार केलखिन हैं। शंखचूड़म निहत्यैव मणिमादाय भास्वरम, और ओतबे नहीं ओकरा मस्तक के अंदर में मणि छलिया, मणि लड़लखिन। कह के तात्पर्य जे समाज के अंदर में, समाज के अंदर में जे मातृत्व शक्ति के जे केओ अपमान करे छै, जे ओकरा ऊपर में कुदृष्टि रखै छै, ओकर हत्या ओकर वध भगवान करे छथिन। तैं लऽ कऽ कखनो मातृत्व शक्ति के अपमान नहीं करक चाही। सब कथा के पाछा किछु न किछु किछु न किछु तात्पर्य छै। अब सुंदर युगल गीत के वर्णन छै। अब धीरे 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 इम्हर नारद जी भगवान कंस के पास में नारद जी एलखिन हैं और नारद जी कहै छथिन हे कंस, ओ जे तोरा याद छौ हम तैठाम से जाइ छलहुँ, अहाँके याद अइ हम जन योग माया शरीर छोड़लक तऽ कहलक जे अहाँके मारऽ वाला उत्पन्न भऽ गेलै, तऽ अहाँ जे अखन तक जतेक जतेक दूत के भेजलियै सब दूत के ओ वसुदेव, हाँ वसुदेव नंदन वासुदेव सब के संहार कऽ देलकैया। यदि एक एक कऽ कऽ जे भेजब तो सबके संहार कऽ देतै। यदि अहाँके एकटा सलाह हम दै छी, ओकरा यदि अहाँ एहिठाम नहि बजायब तऽ एकोटा दैत्य एकोटा मित्र अहाँके बचत नहि। आब एकटा काज करू जे ओकरा एहिठाम बजा कऽ और अहाँ ओकरा साथमे युद्ध करू, नहि तऽ अहाँ बचब नहि। कहलकै वसुदेव अहाँसँ छल केलथि। अपन पुत्र के नंदगाम में गोकुल में जे छथि से राखि अयलथि। जखनी सुनलक कंस तऽ कंस रहल नहि गेलै, तलवार देलक जे हमरा साथ में वसुदेव छल कपट केलक, हम मारि देब। कहलखिन वसुदेव के मारला से किछु नहि हैत, वासुदेव के मारू। वसुदेव के मारला से की हैत? तकरा बाद में कहलखिन जे आब जे अखन तक जतेक जतेक जगह शंखचूड़ या जे अहाँ असुर सब भेजल, व्योमासुर, वकासुर, अगासुर, अरिष्टकासुर, धेनुकासुर, जकरा जकरा भेजलियै सबके संहार पूतना के साथ। तुरंत ही सुनला के बाद में नारद जी ठाम से गेल। नारद जी के खाली काज छलनि हेँ जे काज भऽ गेलनि। आब एहिठाम केशी नाम के कंस के कहै छनि जे हे मित्र, अहाँ सबके भेजलियै, एक बेर हमरा तऽ मौका दिअ, हम जरा हम जकर कनि जाकऽ देखियै, हम जाकऽ देखियै। केशी एकटा घोड़ा, भयानक घोड़ा हिन हिनाइत आयल कंस के द्वारा। ओकरा कंस के इच्छा नहीं छल, लेकिन तथापि के केशी के इच्छा के कारण कंस भेज देलखिन। एकदम ब्रज के अंदर में जायत हिनहिना रहल है, ओकर पूछ ततेक जोर से पूछ पटक रहल है जे पूछ एकदम बादल से इमर इतर बितर इतर इतर बितर इतर बितर भऽ रहल है आ ततेक तेजी से दौड़ रहल है जे पूरा ब्रज के हालत खराब कऽ देने छै। कतेक के घर तोड़लक, कतेक के खरिहान के एकदम कुरे देलक, जतऽ देखू ततऽ। भगवान बुझि गेलखिन हैं आ ओ घोड़ा एकदम तेजी से जा रहल है, ओकरा ऊपर में भगवान आगा एलखिन हैं कन्हैया। एकटा गोप गोप के कन्हा पर हाथ राखि कऽ ओकरा हाव जेनाकि कनि हाँ क्रोध दियबै छथिन। तकरा बाद में रहल नहि जाइ छै, जोर से भगवान के ऊपर प्रहार करऽ के लेल। जखने प्रहार एकदम तेजी से आयल कि तेजी से अबैत अबैत आब भगवान के ऊपर में कुदत के भगवान हटि गेल आ धड़ाम से नीचा खसल। आ जखने नीचा खसल कि भगवान ओकरा पूछ के पकड़लखिन हैं आ पूछ के पकड़ला के बाद में इम्हर से उम्हर इम्हर से उम्हर भऽ रहल है आ भगवान एक अपना एक पैर से घोड़ा के पाछा के जो पैर छै तकरा अपन एक लात। अब जखने भगवान अपन ला देलखिन, धड़ाम से घोड़ा खसल आ घोड़ा खसला के बाद में पूछ के छोड़ के भगवान ओकर दोनों टांग पकड़ के आ इम्हर उम्हर जोर जोर से घुमा रहल छथि। अब केसी भगवान जे घुमा रहल छथि ततेक तेजी में चक्रवत भगवान ओकरा घुमबै छथिन आ जोर से पृथ्वी के ऊपर में पटकै छथिन। आ जखने पृथ्वी के ऊपर में पटकै छथिन कि ओकर हालत खराब, मुंह से रक्त निकल छै, ओहिठाम प्राण छोड़े। जखने ई समाचार कंस के भेलै कि कंस अपन फटाफट हाँ आपातकालीन सभा इमरजेंसी मीटिंग बैसेलक, हाँ चाणूर के, मुष्टि के, तोष के, तोशल के सबके बजा कऽ देखू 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 केसियो गेल छलै। आब ई हमरा ज्ञात भऽ गेल, नारद जी हमरा कहने छथि वएह वसुदेव के पुत्र अइ, हाँ नंद के छोरा के रूप में अइ, जल्दी से ओकरा बजाओ, जल्दी से। केना ओकरा बजायल जायत? तऽ बस नारद जी कहलथि तऽ ओकरा बजाओ के लेल तऽ सब एहि प्रकारक विचार के लेल एकटा काज करू जे धनुष यज्ञ के लेल विचार करू। धनुष यज्ञ के मेला में जे छै से नंद बाबा के और कृष्ण के बलराम के दोनों के जे छै से आमंत्रित करू और एहिठाम आयत तऽ एहिठाम अहाँ सब जे छै से हे चाणूर हे मुष्टिक ओकरा साथ में मल्ल युद्ध कऽ ओकरा परास्त ओकरा मारि देब। आब एहिठाम औता केना? तऽ कंस के परम मित्र अक्रूर जी महाराज, अक्रूर जी महाराज के बजलखिन, लेकिन मित्र जे दुख में काज आवे तेकर नाम मित्र। हम बड़ा दुखी छी, हमर एकटा काज अहाँके करऽ के, अहाँ अहाँ से हम बात करै छी, जखन हम कष्ट में होइ छी तखने हम अहाँके याद करै छी और अहाँ अबै छी तऽ हमर सारा दुख दूर करै छी। हे मित्र, एकटा काज करू। ई एहि प्रकार कहै छथिन अक्रूर जी के जे वसुदेव के पुत्र नाना व्रज में नंद नंद के छोरा के रूप में ओहिठाम ओकरा एहिठाम धनुष यज्ञ के बहाने ओकरा हमसब बजबै छी आ ओकरा एहिठाम जे छै चाणूर मुष्टिक के द्वारा कुवलिया पीठ हाथी के द्वारा ओकरा एहिठाम मरवा दे। तऽ अहाँके काज है जे खाली नंद के छोरा जे छै कृष्ण और बलराम के एहिठाम लावक। आहा, अक्रूर जी मित्र छलखिन। जे न मित्र दुख हो ही दुखारी तिनहि बिलोकत पातक भारी। मित्र ओकर नाम छै जे मित्रम प्रीति रसायनम, दुख में जे काज आवे। कहलखिन ठीक छै, आब अहाँ कहलहुँ हैं। आब मने मन विचार कर रहल छथि। अक्रूर जी केना हम जायब, की करब। सुंदर रथ के सजेलखिन। प्रातः काल ब्रज के तरफ यात्रा के लेल तैयारी। अब मने मन मने मन भऽ रहल छै, किम मया चरितम भद्रम किम तप्तम तू परंतपः। आइ तक जे हुनकर कथा हम सुनलहुं हैं से कोन हमर पुण्य उदय भऽ गेल जे ओ नंद के छोरा के दर्शन करऽ के हमरा ई अवसर प्राप्त है। किम मया चरितम, हम कोन प्रकार के प्रकारक आचरण केलहुं, भद्रम कल्याणम नीक नीक आचरण कि कोन हम तप गेलहुं जाय हुनका दर्शन करऽ के हमरा लाभ, चाहे जई बहाने से होय, हुनका दर्शन करऽ के लाभ हमरा प्राप्त है। एहि प्रकार रथ पर सवार भऽ कऽ अक्रूर जी विचार करैत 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 आ तकरा बाद में कन्हैया सब गाय के हाँ, पीठ के ऊपर में हाथ थपथपाबैत अतबे में देखलखिन संध्या काल जे अहाँ मेला देखऽ के लेल हमरा मथुरा में जायके। हाँ। कहलखिन ठीक छै अहाँके जे इच्छा। नंद बाबा कहलखिन जे बाबा बाबा हमरा मथुरा में मेला लगलै है, धनुष यज्ञ के मेला देखऽ के लेल। नहीं नहीं कनुआ तू अखन असगर कतौ नहीं जा, असगर हम तोरा कतौ नहीं जाए देबो। कहलखिन हमरा जाए के इच्छा है मेला में की की आइ तक हम भऽ गेलै जे कन्हैया के लेब एकटा अक्रूर नाम के, हाँ अक्रूर नाम के कंस के दूत एलखिन हैं आ ओ कन्हैया के लऽ जाय चाहै छथिन आ कन्हैया मेला में जाय के लेल तैयार। आहा सब गोपी सबके राति से हालत खराब। आहा सब गोपी सब विरह वेदना में आप कन्हैया चलि जाए। मथुरा के अंदर तो सुंदर सुंदर गोपी सब छे, युवती सब छे, हमरा बिसरि जाए जेकरा बिना ओ गाय चरा के अबै छलै तऽ ओकर राह देखै छलियै। हमरा होइ छलै जे हमरा घर में माखन खायब तऽ ओकर राह देखै छलियै। हमरा सबके देखऽ के होइ छलै जे नंदा ले चलि जाइ छलहुँ, देख लै छलहुँ, ओकरा बिना हमरा सबके एक मिनट चैन नहि होइ छलै। आइ चलि जायत हे विधाता। ओ विधाता न क्वचित दया प्रभु। हे विधाता अहाँ निष्ठुर छी, अहाँके दया नहीं। संयोज्य मैत्र्या प्रणयेन देहिनः। संयोज्य मैत्र्या ककरा से कखन ककरो संयोज कर दै छै, मित्र बना दै छै। प्रणयेन देहिनः तांश्चाकृतार्थान् विनुनक्षपार्थकम् विक्रीडितं तेर्भगचेष्टितं यथा। अब हमर सबके प्राण जात एहि शरीर कन्हैया मतलब प्राण। अब कन्हैया के भेला के बाद में विक्रीडितम तेर्भक, हम ककरा साथ में खेलब, ककरा साथ में घूमब, ककरा साथ में बात करब, ककरा देखऽ के लेल हम एहिठाम दौड़ब। अब हमर के अब हमर के अरे अरे सखी ओ जनै नहीं छी, ओ अक्रूर नहीं छै, ओ तऽ महान क्रूर छी। ओकर नाम के अक्रूर रखलकै, ओ तऽ क्रूर छी। जखन यशोदा मैया के भेलनि जे कन्हैया जायत मथुरा, आहा यशोदा मैया के हालत खराब। अक्रूर जी के भोजन करेलखिन यशोदा मैया, कन्हैया के भोजन करा रहल छथि, कानि रहल छथि, आँखि से अश्रुपात। तू चलि जेबे? नहीं माँ हम आयब ने, हम मेला देखा जाइ छी बाबा के साथ। नहीं नहीं जनै छियौ हम तोरा। माँ के इच्छा एक मिनट नहीं छै जे हमरा नजर से दूर जाए, एकदम दुख। एहि लेल बेसी नहि कहने छथिन जे हमरा कनै देख कऽ कन्हैया कानत, केबाड़ के पाछा में बेसी नहीं। यशोदा मैया के हालत खराब देखे छथिन रे यशोदा मैया हम भोजन नहीं केलखिन हैं। कनुआ कहै छथिन माँ खा लिअ, तऽ नहीं नहीं आइ हमरा भूख नहीं। ओहिठाम कन्हैया के सुंदर पलंग, सिरमा में ओकरा माथ पर हाथ, आँखि से अश्रु हाथ कन्हैया के मुख पर। माँ कान नहीं थी, हम चलि आयल। किछु बाजल नहि होइ छै एहन स्थिति। तकरा बाद ओहिठाम से जाकऽ आंगन में खिड़की लग दुनू हाथ दऽ कऽ एकदम आकाश के तरफ देख रहल छथिन, कानि रहल छथिन। मध्य रात्रि के समय और आई नींद कन्हैया के नींद के ना आते, माय के नींद नहीं एतै तऽ बेटा के नींद केना एतै। तकरा बाद में नहीं माँ कानू नहीं यहाँ हम नंद बाबा के साथ में जाइ छी, कोनो असगर थोड़े जाइ छी, बाबा के साथ में जायब चलि आयब। आई तक अते दिन में तोरा बिना एको राति बीतलै नहीं। अब हम ककरा लेल मक्खन तैयार करब, ककरा लेल दही भात तैयार करब। नहीं माँ हम जायब नहीं, बाबा के साथ। माँ के हृदय ततेक कोमल होइ छै, बुझि जाइ छै जे आब बाद में की हुआ वाला छै, ओ पहिले आभास माँ के हृदय में भऽ जाइ छै। हाथ पकड़ के चल खा ले। कहलकै हमरा साथ में सुत। एहिठाम यशोदा मैया साथ में कन्हैया। यशोदा मैया कन्हैया के माथ पर हाथ दैत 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 कन्हैया सुति रहलखिन, लेकिन यशोदा मैया के नींद नहीं एलै। आई घर के बाहर प्रातः का आई घर के बाहर गाय के दूध दुहत। नंद बाबा बहुत आश्वासन दै छथिन, यशोदा हाँ चिंता नहीं करू, हम साथ में छी, हम लऽ लेबै। नहीं, एक एक दिन एकरा बिना बीतत केना। ई तऽ कहै छै मेला में खुद एक दिन एकरा बिना बीतत केना। अक्रूर जी समझाबै छथिन, बलराम भैया समझाबै छथिन। भोर भेलै, सब गोपी, हाँ, सब गोपी एकदम लाइन लाइन, केओ सीढ़ी पर, केओ अंगना में, केओ राधा रानी कश्चित भगवान बैसल, भगवान के पैर लग अपन माथ धऽ कऽ भगवान कहै छथिन, ई हमर मुरली लिया, जखन हमर अहाँके याद आयत ई मुरली बजा। अब मुरली उठा कऽ फेंक दै छथिन। सब गोपी कनै छै, कन्हैया एकदम भाव विभोर। यशोदा मैया के केओ आश्वासन देवऽ जाइ छै तो यशोदा मैया की आश्वासन दे देते। यशोदा मैया के एहन स्थिति देख कऽ ओ गोपी और अपने रुदन करऽ लगै छै। ई स्थिति देख कऽ नंद बाबा सेहो कहने, जल्दी से चलू आप, जल्दी से चलू। तो हाँ हाँ जहन तू ही जाय लेल तैयार छे तो तोरा रोकतौ के, तू यदि जाय लेल तैयार नहीं रहिता तो हम सब तोरा रोकते। तू ही जहन जल्दी जाय लेल तैयार छे। रथेन वायु वेगेन कालिंदीं मघनाशिनी। जल्दी से अक्रूर चचा जल्दी से रथ तैयार करो। रथ के क्यों लगाम पकड़ने छे गोपी, क्यों घोड़ा के पकड़ने छे, क्यों पहिया के पकड़, नहीं हम रथ नहीं जाए दे। हे अक्रूर, तू अक्रूर नहीं छे, तू क्रूर छे, तू हमर प्राण के लेबक लेल एहिठाम एले हैं। रथ पर बैसला त भगवान श्री कृष्ण बलराम आ यशोदा मैया के तरफ देखै छथिन, फेर तुरंत ओहिठाम से रथ से नीचा उतरै छथिन भगवान आ जोर से आलिंगन करै छथिन यशोदा मैया कन्हैया के। फूट फूट के कानै छथिन, माँ के माथ पर हाथ, गर्दन में हाथ धऽ के भगवान कृष्ण कहै छथिन, माँ हम जल्दी आए, जल्दी आए। आ धीरे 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 यशोदा मैया ओ हाथ छोड़ऽ के लेल तैयार, माथ नीचा केने कन्हैया के एकदम भाव विभोर स्थिति, हाथ छोड़ा कर रथ के ऊपर में गोपी सब देख रहल है, कान रहल है। एक गोपी दोसर गोपी के कहै छै, ई छलिया चलू, हम कहने चलू ने एकरा, एकरा से नेह नहीं लगा, एकर ठेकाना नहीं। देखी कनिक दिन नेह लगे लग फेर छोड़ के आप कहिया आयत नहीं आयत। मत एकटा गोपी कहै छै, मथुरा में, मथुरा में गेलाके बाद हमरा तोरा कोनो याद करतै, कहियो नहीं याद करतै। एकटा गोपी कहै छै, अब एकरा तरफ देखऽ के इच्छा नहीं करे, एकरा एहन के के देखते या। एकटा गोपी कहै छै, आ क्रूर रथ से उतर नीचा, ई रथ के हम जाय नहीं देलियै। नंद बाबा के गाड़ी तैयार, इम्हर सब रथ तैयार, जल्दी से। अक्रूर महाराज कहलखिन जल्दी रथ ल चलू। आब स्थिति देखल नहीं जाय है। सारथी के आदेश दिलखिन है, रथ जा रहल छै। रथ गेला के बाद में कतेक गोपी ओहिठाम सुति रहलै, ओहिठाम रास्ता पर कतेक कानि रहल छै, कतेक गाछ के नीचा में बैस कऽ देख रहल छै, कतऽ गेल कतऽ गेल। एको बेर भगवान पाछा नहीं देखै छथिन। मार्ग में जाइत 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 सब यशोदा मैया के पास में गोपी एली, चिंता नहीं करू, आयत ना मेला घूम के लिए चलि आयत। सब गोपी ओहिठाम। ओतबे नहीं, गाय सब चरनाई बंद कर देने छै। हाँ, पक्षी सब के कोनो आवाज नहीं आबि रहल छै, जल के अंदर में कोनो तरंग नहीं छै, वृक्ष सब के कोनो पात इमर उमर हिले डोले नहीं छै। के स्थिति छै। अक्रूर जी आगा गेलथि। आगा जाइत जाइत यमुना जी में हुनका स्नान करके इच्छा भेलनि। कहलखिन, हे वासुदेव, हम कनी यमुना जी में स्नान करी, अहूँ चलू ने स्नान कर लिए ने यमुना जी में। कहलखिन, नहीं नहीं कका, हमरा हमरा डर लगैया, हमार बाबा कहने छथि जे घाट परिचित नहीं हुआ ओहि घाट में स्नान नहीं करी। हाँ जाओ वहीं जाओ, हम नहीं जाए। अक्रूर जी के मन में भेलनि, ये हत्ते टाके छोरा जेकरा लेल सब ओते कनै छलैया, ई कोन कंस के बड़का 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 पहलवान के मारते, जे यमुना जी में जे डुबकी लगावे के, यमुना जी में जेकरा स्नान करऽ में डर होइ छै, ओ बड़का बड़का चाणूर मुष्टि के केना मार संहार कर सकते ना। ई तऽ वहिना कहै छै। अक्रूर जी गेलथि जल में स्नान कर, जमुना महारानी के स्मरण केलथि, हुनका वंदन केलखिन, और जखने डुबकी लगबै छथि तऽ डुबकी लगबै तऽ जल में कृष्ण और बलराम के दर्शन भेलनि हैं। कृष्ण बलराम की जय। अक्रूर जी महाराज के हुनका होइ छै जे हमरा किछु देखायल, फेर ऊपर ऊपर देखाइ छै, तऽ अखन तऽ ई मना केलक कि हम जरा से पहिले केना जल में, आ बाहर निकले छै रथ पर। तकरा बाद में फेर डुबकी लगबै छै, फेर डुबकी हुनका होइ छै जे हमरा किछु भ्रांति भऽ गेलै, फेर डुबकी लगबै छै तऽ फेर वएह कृष्ण बलराम जल के अंदर में, फेर बाहर बाहरो देखै छै वएह। तकरा बाद में कहै छथिन, भगवान कहै छथिन, अहाँ यदि डुबकी नहि लगबै छी तऽ ई अंदर के, अहाँ तऽ बाहर छी। कहलखिन, हाँ चाचा जी, हम तऽ अहीं के रथ पर छी, हम छी कहाँ। आ तकरा बाद में अक्रूर जी पुनः डुबकी लगबै छथिन, और ओहि समय में भगवान शशंक चक्रम शकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरशीरुहेक्षणम सारवक्षस्थल कौस्तुभश्रियम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम। हाथ में शंख चक्र गदा पद्म धारण केने, पीताम्बर धारण केने, हाँ, भगवान का दर्शन। आ अक्रूर जी भगवान के परम भक्त, जल के अंदर में अही वह जी, हाँ वह स्वरूप में बाहर निकले छथिन। तकरा बाद में सुंदर अक्रूर जी भगवान नारायण के, कृष्ण और बलराम के स्तुति करे छथिन। न तोस्म्यहं त्वा खिल हेत हेतुम नारायणम पुरुषमाद्यमव्ययम् यन्नाभिजाता दरविंद कोशात् ब्रह्मा विरासेत यत एष लोकः। नतोस्म्यहं त्वाखिल हेतु, अखिल हेतु, अखिलम सर्वम हेतु कारणम, संपूर्ण ब्रह्मांड के कारण अपने छी, तैं लऽ कऽ नतोस्मि हम, हम अपने के नमस्कार करै छी। नतोस्म्यहं त्वा खिल हेतु हेतुम अखिल हेतुम जगत के कारण के कारण अपने छी हे प्रभु। नारायणम, हमरा जे अंदर में दर्शन भेल वहां साक्षात नारायण ही छी। हैं? हमर कतेक पुण्य छल जाई नारायण के दर्शन। हम तो मथुरा से अबैत विचार करै छलहुँ हेँ जे अहाँके हमर दर्शन अहाँके हमर केना हैत। एहि दिव्य स्वरूप के हमरा दर्शन करेलहुँ। नारायणम पुरुषमाद्यम अव्ययम, हे प्रभु अव्ययम अहाँ अविनाशी छी, आद्यम आदि छी, जगत के आदि छी। यन्नाभिजाता दरविंद कोशात ब्रह्मा विराशेत यतैष लोकः। ब्रह्मा विरासित, अहाँके नाभि कमल से ब्रह्मा उत्पन्न भऽ कऽ संपूर्ण सृष्टि के रचना करै छथि। ओ ब्रह्मा के उत्पन्न करऽ वाला छी अहाँ, संपूर्ण जगत के चराचर स्वामी छी। अहाँके चरण में कोटि कोटि प्रणाम। विष्णु भगवान की जय। अब अक्रूर जी कहै छथिन एकटा काज, अब अहाँ से प्रार्थना जे मथुरा चलू और हमरा घर पर अहाँ आओ। कहलखिन जे आयब कक्का, लेकिन पहले हम मामा जी से कनि भेंट घाट कर ली तखन ने आके घर पर आयब। तो मामा जी से भेंट घाट कर रखल अक्रूर जी बुझि गेलखिन। मथुरा के अंदर में मथुरा के सुंदर दर्शन करै छै। मथुरा के दर्शन करे आ सुंदर सुंदर अट्टालिका, सुंदर सुंदर सरोवर, बढ़िया बढ़िया वृक्ष, पुष्प फल सँ लदल वृक्ष सब, चौराहा, यज्ञ के लेल सुंदर सुंदर ओकर रंगोली से सजायल गेल। आब एहिठाम अक्रूर जी के रथ छोड़ देलखिन आ सब ग्वाल बाल के साथ में सब एकत्रित भऽ गेलखिन। एक कनुआ, एक कनुआ, अपने सब तऽ जाइ छी हम मेला घूमऽ के लेल, ई कपड़ा सब नीक नहि लगैया, हैं? जायब तऽ राजमहल में आ ग्वाल कहलखिन हाँ ठीके कहलियै। रजकम धोबी के दर्शन, रजक के कहलखिन जे हे धोबी, हे धोबी, हम सब धनुष यज्ञ देखे एलहुँ हैं, ई सुंदर सुंदर कपड़ा हमरा सबके पहिरा के लेल दे। कहलखिन हे ई तोहर सबके पहिरा वाला हे के लेल तैयारी केने छथिन। कहलखिन जे पहले हमरा मामा से भेंट घाट तो कर दे, पहले हम बढ़िया बढ़िया वस्त्र वस्त्र तो हमरा दे, तो ई वस्त्र तोरा नहीं भेटतो। बलराम के जिन कनुआ वह त्रेता वाला धोबी छो, वह रामावतार वाला धोबी छो। कहलखिन चिंता नहीं करू भैया। आ गेलखिन एक थप्पड़ भगवान कृष्ण कन्हैया मरल, जखने एक थप्पड़ धोबी के मरलखिन ओकर गर्दन अपने आप टूट गेल, खसि पड़ल। ई देखैत और जतेक धोबी सब छलियै सब के अंदर में एकदम कोलाहल कोलाहल मचि गेलै। आ सब जतेक ग्वाल बाल छलै, कन्हैया कनुआ कपड़ा ला, कपड़ा ला, ई कपड़ा पहिरब हम, ई कपड़ा पहिरब। सब जतेक ग्वाल बाल बढ़िया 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 कपड़ा पहिर कऽ, लेकिन कपड़ा ओकर ग्वाल बाल के होय तखन ने, ई तऽ कपड़ा राजा के छलियै। हाँ, कपड़ा ढगढोल ढगढोल जकाँ लगै छलैया। कनुआ कपड़ा तऽ भऽ गेलै लेकिन बराबर छै नहि, देखिए ने केहन केहन लगै छै कपड़ा सब तऽ नीक छै। अतबे में एकटा दर्जी दर्जी आयल। इम्हर तो कोलाहल, जखनी ओ धोबी के भगवान मरलखिन कि तकरा बाद में तो एकदम कोलाहल मचि गेलै। दर्जी आयल, कहलखिन हे प्रभु, हे प्रभु, यदि अहाँके आज्ञा हुए तऽ अहाँ सबके कपड़ा हम बढ़िया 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 जकाँ सी दी। हाँ हाँ सीबू बढ़िया जकाँ भगवान के कपड़ा बढ़िया जकाँ हुनका माप सँ। दर्जी ग्वाल बाल के कपड़ा बढ़िया जकाँ हुनका माप सँ कहलखिन हैं, हे कनुआ आप देखिए तो बढ़िया जकाँ लगै छी हम सब, हैं? हे बलुआ भैया देखियौ केहन लगैया, एकदम सुसज्जित, हम बढ़िया जकाँ सी देलक। हे अपना सबके कपड़ा सी देलकौ कनुआ, किछु ओकरा किछु सिलाई तऽ दऽ दैती। दर्जी से पूछलखिन मांगू किछु इच्छा है? कहलखिन हे प्रभु अखने तऽ अहाँ धोबी के देबे के लिए, आब हम की कहू अहाँके, अहाँ से हम किछु नहीं मांगब, हमरा किछु नहीं चाही सिलाई। कहलखिन जो जाउ अहाँ, हमर सुंदर कपड़ा अहाँ सिलहुँ हैं, अहाँके कहियो व्यापार के कमी नहीं रहत, अहाँके घर धन धान्य से भरल रहल। देखियौ दाइयो माइ एकटा छोट छिन सिलाई मशीन रखै छथिन तऽ हुनका कहियो काज के कमी नहीं होइ छनि। कहियो राधे राधे। सुंदर बनि गेलखिन भगवान। अंदर जन प्रवेश केलखिन, कहलखिन कनी माला रहित न अपना सबके, हाँ जाइ छी यज्ञ में माला रहित देखऽ में सुंदर लगे। आगा गेलखिन ओहिठाम सुदामा नाम के माली, सुदामा नाम के माली भगवान के देखते सुंदर सुंदर माला बनाकर, हम सब धनुष यज्ञ देखे जे हमरा माला पहिरायब, हाँ नाथ अहाँके हम माला पहिरायब, का माला सब आ आब नीक लगैया। कहलखिन माला के लेल सेहो किछु कनुआ दऽ दही एकरा। कहलखिन जे जाओ, किछु अहाँके इच्छा तऽ नहि प्रभु, अपने के दर्शन भऽ गेल तऽ जाओ, हमरा सेवा में अहाँ हमेशा लीन रहब आ कहियो अहाँके काज के कमी। आगा एलखिन तो जतेक व्यापारी वर्ग सब छल, सब व्यापारी वर्ग भगवान के लिए लौंग इलायची काजू बादाम किशमिश लऽ कऽ, व्यापारी सब बड़ा दूर के सोचै छथि कि आब के कुर्सी पर बैसत, ककरा से कनी हम बढ़िया जगह मित्रवत व्यवहार करी जे कहिया हमरा फिर कहियो काज आयत, काज हुआ के हैत तऽ काज भऽ जायत। सब व्यापारी सब भगवान के लेल केओ लौंग, केओ इलायची, केओ काजू, केओ तज, केओ, हाँ भगवान सबके सेवा स्वीकार अंदर प्रवेश केलखिन। अंदर प्रवेश करते देरी विलोक के कुबजाम देखलखिन तीन जगह से टेढ़, पैर टेढ़, कमर टेढ़ आ गर्दन टेढ़, तीन जगह से टेढ़ एहन एकटा नारी जे हाथ में चंदन लऽ कऽ चंदन लेने जा रहल है आ भगवान पाछा से टोकलखिन, अरे सुंदरी कतऽ जाइ छै, अरे सुंदरी कतऽ जाइ छै। पाछा देखलक तऽ आइ तक तऽ हमरा केओ सुंदरी नहि कहल, तीन जगह से तऽ हम टेढ़ छी, हमरा सुंदरी के कहत। कहलखिन हम कनुआ, हाँ हम कनुआ, ई बल्लू भैया, हम सब एलो हैं ब्रज से एहिठाम यज्ञ देख, तोरा हाथ में की छौ? तो कहलखिन हमरा हाथ में चंदन, हम सहरंद्री छी, हम रोज नित्य कंस के ऊपर कंस के श्रृंगार के लेल चंदन हम पीस के हुनका श्रृंगार करै छी। तऽ आइ हमरा सबके श्रृंगार कहलखिन, अहाँ सबके किया नहि श्रृंगार हम करब, आउ आउ सब गोपी सब ग्वाल बाल के सुंदर श्रृंगार चंदन के। कनुआ ई चंदन में तो बड़ा ठंडक छै आ सुगंधो छै, सुंदर चंदन के श्रृंगार पुष्प के माला। कनुआ तहू टेढ़ा इहो टेढ़, दुनू गोटा के जोड़ी बड़ा जमतो। ग्वाल बाल कहै छथिन देखी चंदन लगा देलकै, किछु तऽ दही एकरो, हमरा सबके पास तऽ किछु अछि नहि। कहलखिन भगवान जे जहन तू हमरा कहिते छे जे हमर दुनू के जोड़ी नीक, तऽ कहलखिन तहूँ टेढ़ छै इहो टेढ़ छै, तू तऽ कखनो सोझ भऽ कऽ ठाढ़ रहिते नहि छै, इहो टेढ़ छै। और भगवान ओकरा पैर पर पैर देलखिन। बलराम भैया कहलखिन हे कन्हैया, ई कोनो ब्रज नहीं छै, वृंदावन नहीं छै, मथुरा छै, कनी सोच समझ के बात कर। कहलखिन भैया हमरा सब बुझल, चिंता अहाँ नहीं करू। ओ जे सुंदरी जे छलै है तकरा पैर पर पैर देलखिन, एकटा हाथ डाँड़ में। कहलखिन हे तू की करै छह अखन चारि रस्ता के बीच में? कहलखिन अहाँ सब देखू। आ एकटा हाथ एहिठाम देलखिन और सीधा कमर पर हाथ देलखिन आ डोटी पर सीधा केलखिन, ओकर जे तीनों अंग टेढ़ छलियै से सीधा भऽ गेलै। कृष्ण कन्हैया लाल की। एहि प्रकार भगवान कुब्जा के ऊपर में कृपा केलखिन। कुब्जा कहलखिन हे नाथ, हमरा ऊपर में कृपा कऽ कऽ हमरा घर पर अपने पधारल जाओ। कहलखिन जे कनी हम मामा जी से भेंट घाट कऽ ली, तकरा बाद में हम अहाँके घर आयब। समय भऽ गेलै। मथुरा में जखने प्रवेश केलखिन आ कतेक ठाम एहि प्रकारक वर्णन भेटै छै कि गेलखिन हँ संध्या काल छै, धनुष राखल छै, धनुष रखते प्रवेश केलखिन हँ, सब बड़का बड़का दूत सब रोकै छनि हुनका, लेकिन भगवान भगवान कृष्ण गेलखिन हैं और सीधा बायां हाथ से जे धनुष के बड़का बड़का महारथी सबसे उठा कऽ तकरा बाद राखल गेल छलैया, ओ रथ के बायां हाथ से उठेलखिन, डोरी चढ़ेलखिन कि धनुष टूटि गेलै। और धनुष जहन टूटलै कि भयंकर आवाज भेलै, और आवाज जखने भेलै कि कंस के हालत खराब। जखने धनुष टूटलै एकदम भयंकर आवाज, कंस कहलकै की भेल की भेल, जोर से जल्दी जल्दी एकटा दूत एलै, दूत कहलकै जे जे धनुष के यज्ञ अहाँ करै छलहुँ हेँ ओ धनुष टूटि गेलै। एक तऽ हालत खराब। कहलखिन तऽ परशुराम महाराज के धनुष छलनि हेँ आ ओ कहने छलखिन हेँ ई धनुष के केओ तोड़ि नहि सकत, आ जाहि दिन ई धनुष के तोड़त ओहि दिन तू बचमे नहीं। आब हालत खराब। प्रातः काल भेलै। प्रातः काल भेला के बाद भगवान श्री कृष्ण सुंदर सुसज्जित भऽ कऽ रंगशाला में तुरंत कंस तैयार रखने सबके, हाँ, चाणूर के, मुष्टि के, शोल के, हाँ, तोशल के, सबके बड़का बड़का के अंदर जाइते एटा कोलिया पीड़ नाम के हाथी, मतवाला हाथी, ओकर महावती कही का एकदम मदोन्मत मदिरा पान कऽ के तैयार, जखने ही अति के तखने तुरंत जे छै से ओकरा अपन प्रहार। आर जखने प्रवेश करऽ के लेल महावत कहलकै, ए, जाय के नहि छौ। दाऊ भैया कहलखिन जे कन्हैया हाथिये से पहिले अपना सबके स्वागत छै। मदोन्मत हाथी भगवान के ऊपर में जोर से प्रहार करऽ के लेल अपन दोनों सिंह, दुनू सिंह जखने केलक कि एकदम भगवान जे छै से खसि पड़लक। आ खसि पड़ला के बाद में ओ हाथी चाहलखिन जे भगवान अपना सिंह से भगवान के छाती के विदीर्ण कऽ दी। जखने विदीर्ण करऽ गेलै कि भगवान अपने आप पलटी मारि देलक। ओकर जे एकदम जे दांत छलियै से जमीन में गड़ि गेलै। आ जखने दांत जमीन में गड़ि गेलै कि ओकरा दांत के ऊपर में एक लात मारलखिन कि हाथी खसल। आ जखने खसल कि तुरंत भगवान श्री कृष्ण अगर दांत के पकड़ कऽ आ धीरे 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 18 पैर पाछा ओकरा गेलखिन। और पैर पाछा गेला के ओकरा खसा कऽ आ तकरा बाद में दुनू दांत के तोड़ि देलखिन। एहि प्रकार कुवलया पीड़ हाथी के तकरा बाद में कहलखिन जे बल्लू भैया, बल्लू भैया, एकटा दांत अहाँ राखू, एकटा दांत हम राखब। अखन तऽ प्रवेशे के समय में हमरा अहाँ के स्वागत भेल है, अंदर की हैत तकर ठिकाना नहीं। और देखलखिन तऽ एकदम उच्च आसन, अंदर रंग में, रंग भूमि में प्रवेश केलक। उच्च आसन पर कंस बढ़िया सुंदर मुकुट वगैरह धारण केने। लेकिन जखनी भगवान कृष्ण के देखलक कि हालत खराब, जखने एला था सब गोटी आयु धनुष यज्ञ में रंग में, रंग, रंग मंच पर सब गोटी बैसल, जे ब्रज से आयल छथि सेहो सब बैसल छथि, नंद बाबा इत्यादि पहलवान सब बैसल छथि जे युद्ध हेतै आइ, सबके ज्ञात छै जे एहिठाम एतै आ हुनका मारऽ के लेल तैयारी के लेल युद्ध के नहि। सब मथुरा के व्यापारी सब सब एहिमे सुंदर एकटा छाया के वर्णन छनि जे अंदर जहन भगवान प्रवेश केलखिन हैं तो प्रवेश केला के बाद में सबके भगवान अलग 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 रूप में दर्शन दै छथिन। सबके अलग अलग रूप। जे पहलवान छै तकरा भगवान पहलवान के रूप में दर्शन, जे सुंदर युवती छै तकरा युवक के रूप में दर्शन। जिनके रही भावना जैसी अप्रभु मूरत देखी दिन तैसी, जिनके रहे भावना जैसी प्रभु मूरत दिन देखो तैसी, जिनके रही भावना जैसी। जे व्यक्ति के जही प्रकार के भावना छै भगवान के आइ ओहि रूप में ओकर जे छै से दर्शन करल है। प्रभु मूरत देखी दिन तैसी, प्रभु मूरत दिन तैसी। जे जय प्रकारक छै क्यों, हाँ बलवान चुकरा भगवान बलवान के रूप में। मल्लानां वशनिर्नृपां नटवरः स्त्रीणां स्मरो मूर्तिमान गोपानां स्वजनो सतां क्षितिभुजां शास्तां स्वपित्रो शिशुः। मृत्युर्भोजपते विराट विदुषां तत्त्वं वरं योगिनां वृष्णीनां परदेवते च विदितो रंगं गतः साग्रज। जिनके रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तैसी जिन मल्ला नाम अशनिर, जे बड़का बड़का मल्ल युद्ध करऽ वाला है, हैं, ओकरा भगवान बड़का बड़का पहलवान के रूप में अशनिर, हैं, देखी तिन तैसी। और जे स्त्री सब छथि, युवती सब छथि, स्मरो स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान, ओ स्त्री सबके भगवान साक्षात कामदेव के रूप में प्रभु मुहूर्त देखी तिन तैसी। गोप सब प्रभु जे गोप सब जे छथि तिनका सब कहै छनि तऽ हमर, हमर ग्वाल बाल है, हमर मित्र है। गोपा नाम स्वजनो, गोप सबके होइ छै जे हमर स्वजन है, अपन मित्र है। और क्षितिभुजा शास्ता स्वपित्रो शिशु, जे बच्चा सब छै, छोट छोट बच्चा सब आयल छै, ओ बच्चा सब कहै छै जे हम तऽ हमरे जकाँ इहो बच्चा छै। और कंस के बुझाइ छै जे हमर साक्षात मृत्यु आबि गेलै। मृत्युर भोजपते विराट विदुषा प्रभु मूरत देखी तिन तैसी। प्रभु मूरत देखी तिन कंस के होइ छै तैसी। जे हमर मृत्यु आबि गेलै, मृत्यु के रूप में दर्शन होइ छै। और बड़का बड़का योगी सब सेहो छथि, हुनका होइ छनि जे परम तत्व छथि, बड़का ज्ञानी छथि। तत्वं परम योगिना प्रभु मूरत देखी तिन तैसी। कृष्ण कन्हैया लाल की। जे व्यक्ति जई प्रकार के छै ओकरा ओहि रूप में भगवान दर्शन दै छथिन। कहै छथिन भगवान चाणूर और मुष्टिक बड़का बड़का पहलवान, कहै छथिन अरे रे तू सब तो बड़का बड़का पहलवान छे, हम सब तो छोट बच्चा छी, तोरा साथ में हम केना लड़ू। कहलखिन हाँ हाँ तू छोट बच्चा छे। अखने कुवलिया पीड़ हाथी के जो 10,000 हाथी के बल जई हाथी के अंदर में छलै है, ओहि हाथी के तू मारि देलही और अपना आप के बच्चा कहै छे। अरे छोड़ तू अपन चतुराई, छल कपट युक्त वाणी, कर हमरा साथ में युद्ध। साग्रज अग्रज सहित बलराम जी के साथ में, हाँ, भगवान कन्हैया के जिन भैया आवी माना वाला नहीं है, आवी दांत के हटाओ एठाम कुवलिया पीड़ के जे दांत रखने छथिन दांत के हटाओ, आब एकरा से युद्ध करू, एटा काज करू, ये मुष्टिक जे ने से बहुत फड़फड़ा रहल है, एकरा से अहाँ युद्ध करू और चाणूर नाम के जे छै तकरा से हम युद्ध करब। कंस चाणूर मर्दनम, दुनू से तेहन युद्ध करै छथिन। आब चाणूर समझ गेलै, भगवान एक बेर ओकरा पटकलखिन हैं, चाणूर बुझि गेलै आ हिनका सामने हम कनिको टिक नहीं सकब, एहि रंगभूमि से हम भागै छी तऽ कंस हमरा छोड़त नहीं, और हिनका सामने हम टिक नहीं सकब, कंस जे मारत ओहिसँ बढ़िया तो भगवान के हाथ से हम परम गति के प्राप्त करी। और चाणूर साथ में भगवान के युद्ध होइ छनि, आ युद्ध में भगवान एक मुक्का तेना मारे छथिन गलपड़ पर मुँह से रक्त रुधिर वमन होइ छै, जोर से ओकरा छाती पर बैसै जायत, एक मुक्का मारे छथिन ओकर हालत खराब भए छै, छटपटा के ओहिठाम ओ प्राण त्यागै छथि। तही प्रकारक बलराम सेहो हुनका साथ में मल्ल युद्ध करैत, हाँ, धोबिया पाट द के गिरा दै छथिन, ओकरा ऊपर में चढ़ै छथि, मुक्का मारै छथिन, ओहो रुधिर के वमन करैत। और तकरा बाद जखने वमन केलक मुष्टिक और चाणूर और जतेक छलिया सब भागल आ दौड़ के सीधा भगवान गेलथि सिंहासन पर। आ जखने सिंहासन पर गेल कंस बुझलक हमर मृत्यु साक्षात आयल, भागल ओहिठाम से, ओकर जे छै से मुकुट निकलि गेलै आ जोर से माथा के केस पकड़लनि और केस पकड़ैत कंस के लैते भगवान रणभूमि में, हम रंगभूमि में, आ रंगभूमि में अयलाक के बाद में कहलखिन मामा जी बहुत दिन से अहाँके हमर प्रतीक्षा छल, हैं, आ तकर बाद बैस कऽ आ तकरा बाद में गर्द हाथ सँ गर्दन दबा कऽ जतेक भगवान अपन बल के प्रयोग केलखिन, भगवान के बल के प्रयोग के सामने कंस की चलते अपने आप मुँह से रुधिर वमन करैया, उतार नेत्र भए छै, जिह्वा बाहर निकलै छै, पैर छटपटा रहल छै, हाथ छटपटा रहल छै, एक मुक्का ओकरा छाती पर मारै छथिन, ओकर प्राण छुटि जाइ छै। कृष्ण कन्हैया लाल की जय। एहि प्रकार भगवान बाल कृष्ण के द्वारा कंस के वध होइ छै। समय तऽ कम छै, आइ भोजो छै। हमरो निमंत्रण भेटल है आ बियाह हेतै तखन जे भोज नहि हेतै तऽ चलतै काज से कहियौ। हैं उम्हर उपनयनक भोज, इम्हर बियाहक भोज। खेने छलहुँ हेँ एक दिन दूटा भोज, से कहू अहाँ सब खेने छलहुँ हेँ? बियाहो के भोज या उपनयनो के भोज है? अरे हाँ या नहीं तो कहू। हैं तो भोज में स्वादो अलग है। आई भगवती रुक्मिणी माता, भगवान श्री कृष्ण, कथा सब तऽ तेहन तेहन कथा छै जे एकटा कथा में पूरा तीन तीन घंटा तो हिना नहीं। भगवान पिताजी से भेंट घाट करबै छथिन। आहा हा, देवकी माता तऽ आइ तक हाँ कन्हैया के दर्शन के लिए ललाए, जखन चरण स्पर्श केलखिन, छाती लगा कऽ वसुदेव छाती लगा कऽ अते टा के भऽ गेलै। आइ देख के एकदम हर्षाश्रु, हर्ष के अश्रु दुनू गोटा के। हे मूड़न तऽ भइए गेलै तो जनउ नहि भेल छै, चल तोहर हम जनउ कऽ दियौ। आइ छै ने मौआही में जनउ काल्हि। हैं भगवान के जनउ, यज्ञोपवीत संस्कार, सुंदर मंडप बनलै, बड़का बड़का ऋषि मुनि के आमंत्रित कयल गेल, नंद बाबा के सेहो बढ़िया जकाँ सुसज्जित कयल गेल। नंद बाबा कहलखिन जे हे जनउ भऽ जेतौ तकरा बाद चलिए। तऽ हाँ बाबा, जनउ भऽ गेलाके बाद नहि चलब, जनउ करऽ दियौ। सुंदर मड़वा के तैयारी, उद्योग भऽ गेलनि, मड़वा तैयार छनि। आइ कुमरम छै, छै ने आइ कुमरम? कुमरम के तैयारी, हुनका सुंदर रूप में यज्ञोपवीत के संस्कार तैयारी, उबटन तुबटन सब लगलनि, मुंजी मेखला सब देल गेलनि। आब राति से चूड़ाकरण संस्कार आ तकरा बाद में यज्ञोपवीत के संस्कार। आउ किछु सूचना छै एहि सब पूर्व। हेलो हेलो, सबसे पहिले तऽ परम पूज्य गुरुजी के अहाँ सब लए एकटा संवाद छला। जखन आबै छलहुँ तखन हमरा कहला कि एहन श्रद्धालु बहुत कम जगह भेटल है हमरा, पूरा भारतवर्ष में घुमलहुँ हैं। अहाँ सबके प्रति बहुत आभार प्रकट करैत है, ताहि लेल अहाँ सब इनका प्रणाम रूप में ताली पहिले दऽ दियौ। दोसर आयोजन समिति के तरफ से हम अहाँ सबके निवेदन करै छी, जगह तऽ एतबा छै, जगह नहि बढ़तै। श्रद्धालु जी आबि रहल छथि, एकटा श्रद्धालु के दिक्कत नहीं हुए, ये अहीं सब अपने बुते व्यवस्था करबै। हमरा तऽ लग जा जगह एहिसँ बेसी नहीं है। अहाँ सबसँ निवेदन कि केओ एक आदमी वापस नहीं जाए, ये अहाँ सब अपना अपना ऊपर जवाबदेही दी, ये हमर निवेदन। दोसर आइ विवाह हेतनि भगवान के, अहाँ सब हमरा लगैए जते भौजी पुतहु भाबो चाची जे आयल छथि किछु ने किछु उपहार लऽ के आयल छथि, अहाँ सब अपने जगह पे बैसल रहब, हमर कार्यकर्ता जेता उनका दऽ देबनि, ओ समर्पण अहाँके दिस से कऽ देता, केओ अपना जगह से ठाढ़ नहीं है। और एक और महत्वपूर्ण सूचना है, काल्हि कथा के 7म दिन और कथा के विरामक दिन है। कथा पूर्ण भेला के उपरांत व्यासपीठ के प्रणाम करे लेल व्यवस्था हम आयोजन समिति करब। अपने अनुशासन में पंक्तिबद्ध सबसे पहले संकल्पधारी ओहू में वरिष्ठ जे छी अपने आप वरिष्ठता के ख्याल पे सबके देबै, श्रद्धालु सबो में जे वरिष्ठता के ख्याल से कि ओ पहुँचत। काल्हि और परसू दुनू दिन रहत, हवन के समय में सेहो प्रणाम कऽ सकै छी। ई दुनू चीज रहत जे अहाँ सब अपन निर्वाह करब। आब गुरुजी के आदेश हमर खत्म भेल ना। कृष्ण कन्हैया लाल की। हमर प्रभात भैया लेल जोर से ताली, जोर से। आइ हुनके माध्यम से अहाँ सबके सान्निध्य में एहि प्रकारक हमर गुरुदेव के द्वारा सेवा केला के बाद जे प्रसादी है, ओ प्रसादी के परिवेषण के हमरा जीवन में संयोग भेटल। और जे कोनो प्रसादी मीठ होइ छै ने, ओकरा बार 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 खाय के इच्छा होइ छै। होइ छै कि नहि होइ छै? हाँ हाँ कि नहि कहियौ ने। तऽ हमरो अहाँ सबके जे मुखारविंद के जे मुस्कान रूपी प्रसादी, इहो हमरा बार बार भेटै, ई हम आग्रह करब। देखियौ, वास्तव में वक्ता की बजतै, श्रोता बजा दै छै वक्ता के, छै ने? हैं, श्रोता बजा दै छै वक्ता के। हमर गुरुदेव कहथिन एकटा बात जे के कते पढ़तै, के कते याद रखतै, के कते विचार कऽ के बाजऽ के इच्छा करतै, ओ तऽ ओकर एकटा एहन साधना होइ छै और सामने भक्त के एहि प्रकारक किछु इच्छा होइ छै, जेकरा कारण कोन प्रकारक ज्ञान रूपी गंगा बहैत रहै छै, ने ओ भक्त बुझै छै आ ने ओ वक्ता बुझै छै। भक्तवत्सल भगवान की। एकटा गीत अहाँ सबके गाबऽ के, गेबै? गेबै ने? भगवान के उपनयन सेहो छै, एहि गाममे सेहो उपनयन छै, तऽ उपनयन के समय में उपनयन के गीत यदि नहीं गायल जेतै तऽ मड़वा सुन लगतै, लगतै ने? सब गोटे भगवान के उपनयन भऽ रहल है, एहि प्रकारक स्मरण करैत एकटा उपनयन के गीत। हेलो हेलो। मरबा पर बैसल छथिन बरुआ भिखारी बनकर, मरबा पर बैसल छथिन बरुआ भिखारी बनकर, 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 मरबा पर बैसल छथिन बरुआ भिखारी बनकर, मरबा पर बैसल छथि बरुआ भिखारी बनकर। जय हो। जे बड़ुआ छथि तिनका सब गोटा के साथ में संगई आई कुमरम के खूब खूब अभिनंदन और साधुवाद। बड़ुआ के दादी भिख लेने ठार छथि, बड़ुआ के दादी भिख लेने ठार छथि, भीखो ने लै छथि बड़ुआ भिखारी बनकर, मरबा पर बैसल छथि बड़ुआ भिखारी बनकर। कोई रिस्पॉन्स ले रहा है, आप साउंड नहीं छे। हेलो जय हो। बरुआ के नानी भिख लेने ठार छथि, बड़ुआ के नानी भिख लेने ठार, हाँ बड़ुआ के नानी भिख लेने ठार छथि, बड़ुआ के नानी भिख लेने ठार, और सोना के चेन मंगई छथि बड़ुआ भिखारी बनकर, मड़बा पर बैसल छथि बड़ुआ भिखारी बनकर। बरुआ के अम्मा भिख लेने ठार छथि, बरुआ के अम्मा भिख लेने ठार छथि। और भीखो में घरी मंगै छथि बरुआ भिखारी बनकऽ, मरबा पर बैसल छथि बरुआ भिखारी बनकऽ। जय हो। बरुआ के पीसी भिख लेने ठार छथि, बरुआ के पीसी भिख लेने ठार छथि। और देखो अंत में बरुआ की मांगे छे, बरुआ के पीसी भिख लेने ठार छथि। और भिख संग मोबाइल मंगै छथि बड़ुआ भिखारी बनकऽ, भिख संग मोबाइल मंगै छथि बड़ुआ भिखारी बनकऽ, बरुआ भिखारी बनकऽ, बरुआ भिखारी बनकऽ, बरुआ भिखारी बनकऽ, बरुआ भिखारी बनकऽ, मरबा पर बैसल छथि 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 बरुआ भिखारी बनकऽ। कृष्ण बलराम भगवान की। दुनू गोटा के जनऊ के हार्दिक शुभकामना। भगवान बाल कृष्ण और बलराम जी के सुंदर यज्ञोपवीत संस्कार भेलनि और यज्ञोपवीत संस्कार भेला के बाद में वेद पढ़ो जाय पड़े छै गुरुकुल। तो भगवान गुरुकुल में गेलखिन। कहियो कृष्ण कन्हैया लाल की। इम्हर उम्हर जहाँ सब करबै तऽ हम किम्हर जेबै। अहाँ जहन इम्हर रहबै तखन हमहूँ इम्हर रहबै। भगवान वास्तव में अपने सबके हम बहुत साधुवाद दऽ रहल छी जे अतेक गोटे एहिमे एकदम प्रेम भावसँ सब गोटे समा गेल छी आ ककरो देह पर देहो छनि तैयो केओ किछु बजै नहि छथि। खूब खूब धन्यवाद अपने सबके। एकाग्र चित्त से कथा श्रवण करू। भगवान के यज्ञोपवीत संस्कार संपन्न भेलनि। पढ़ो के लेल एलथि सांदीपनी ऋषि के आश्रम में उज्जैनियाम, उज्जैन में सांदीपनी ऋषि के आश्रम में देखियो साक्षात भगवान परब्रह्म छथिन। संपूर्ण विद्या इत्यादि सब हुनकर श्वासोच्छ्वास सब वेद छनि। तैं लऽ कऽ तस्य निःश्वसिताः वेदाः, जिनकर श्वासोच्छ्वास पूरा वेद छै ओहो परमात्मा शरीर धारण कऽ कऽ गुरुकुल में प्रवेश कऽ कऽ विद्या प्राप्ति हेतु गेलखिन और अल्प ही काल सुविद्या पाई। अल्प ही काल मतलब कमे समय के अंदर में ओ सब विद्या के प्राप्त कऽ गेलखिन। ओहिठाम हुनकर मित्रो बनलखिन। विद्या संपन्न केला के बाद में गुरुदेव सांदीपनी मुनिसँ, सांदीपनी ऋषिसँ प्रणाम कऽ कऽ कहै छथिन जे हे भगवान, हे गुरुदेव, कम्मे समय में हमरा संपूर्ण विद्या के अपने प्राप्त करा देलहुँ, लेकिन जाबे तक गुरु दक्षिणा नहीं ले देल जाय छै ताबे तक वो विद्या फलीभूत नहीं होइ छै, तऽ अपने के गुरु दक्षिणा हम की दी? गुरुदेव बुझै छथिन, कहै छथिन हे वासुदेव, हम अहाँ से गुरु दक्षिणा लेब, हमरा कोनो दक्षिणा के इच्छा से नहीं, अविक्रेया विद्या, हम यदि किछु दक्षिणा लेब तो विद्या के बेचऽ के काज हेतै, आ ओहि बेचलाहा विद्या से जे छै से शिष्य के कल्याण नहीं होइ छै। और हमर एहि प्रकारक कोनो अभिलाषा नहीं है, जाओ, हमर यह एकटा आग्रह है जे हम अहाँ के विद्या पढ़ेलहुँ हैं ओ विद्या के अहाँ जीवन में सदुपयोग करब। भगवान कहै छथिन गुरुदेव बिना दक्षिणा देने हम जायब नहीं, लेकिन हमरा नहीं चाहिए, जाओ अहाँ अपना माता जी के पूछ लियौन यदि हुनका कोनो किछु आवश्यकता हेतन। एलखिन है माता जी के पास, गुरु माँ, गुरु माँ चरण स्पर्श, आब हम जाइ छी, ई अहाँ के जे सेवा है ओहि सेवा के हम कहियो बिसरब नहीं, जे अहाँ हमरा बढ़िया जकाँ भोजन करेलहुँ, हमरा लेल और सब अन्य व्यवस्था केलहुँ, तकरा लेल खूब खूब अहाँ के आभार। आब हम जा रहल छी, किछु गुरु दक्षिणा गुरुदेव तऽ नहि लै छथि, ओ कहलथि जे माता जी के पूछियौ तऽ गुरु दक्षिणा के रूप में हम कोन चीज एहन दी जेकर इच्छा अहाँके हुए। जखने गुरु दक्षिणा के विषय में बात केलखिन तो गुरु माता के आँखि से अश्रुपात अपने आप हुआ लगल। वासुदेव अहाँ गुरु दक्षिणा के बात केलहुँ हैं, अहाँ के तो दिव्य दिव्य लीला के हम सब अखन तक सुनलहुँ हैं, अहाँ कोनो साधारण तऽ नहीं छी। यदि जेना हम अहाँके देखै छी तऽ हमर अपन पुत्र याद अबैया जे आइ यदि हमरो बेटा जीवैत रहैत तऽ अहीं एते टाके रहैत। अहाँ यदि गुरु दक्षिणा के विषय में बात केलहुँ हैं तऽ हमरा पुत्र के प्राप्ति करा दियौ, हमरा पुत्र प्राप्त हुए। कहलखिन ठीक छै। कहलखिन है जे एक समय प्रभासक क्षेत्र में हमर पुत्र स्नान करो गेल आ समुद्र में डूबि गेल, तकरा बाद से आयल नहि। गेलखिन भगवान समुद्र नारायण के पास नहीं, समुद्र नारायण, समुद्र नारायण हमर गुरुपुत्र। कहलखिन जे हमरा पास अहाँके गुरुपुत्र नहीं है, हमरा पास में अहाँके गुरुपुत्र अछि। कहलखिन हमरा अंदर में एकटा शंखासुर है, शंखासुर ओ जे छै से जे केओ स्नान इत्यादि करबै छै तकरा ग्रहण कऽ लै छै, निकलि जाइ छै। ओ शंखासुर के पास में भऽ सकैए। भगवान गेलखिन, शंखासुर पूछै छथिन, शंखासुर भगवान के देखते देरी युद्ध के लेल तैयार होइया और भगवान ओकर वध करै छथिन। और वध केला के बाद में शंखासुर, शंखे नाम वो असुर जे छै जे शंख के रूपे में छल, तो भगवान ओकरा अंदर में जे किछु मल इत्यादि छलखिन हैं तकरा हटा कऽ सुंदर स्वच्छ बना कऽ और अपना हाथ में राखऽ लगलखिन। ताहि दिनसँ भगवान के हाथ में जे शंख विराजमान छनि तकर नाम छनि पांचजन्य। भगवान शंख बजेलखिन, बुझि गेलखिन जे हिनको पास में और गुरुपुत्र नहीं छथि, तो गेलखिन हैं स्वर्ग में धर्मराज के पास में। वह छथिन पुण्यात्मा के लिए वह छथिन धर्मराज और पापात्मा के लिए वह छथिन यमराज। गेलखिन हैं, कहलखिन धर्मराज मम गुरुपुत्र, हमर गुरुपुत्र कतऽ छै? आहा नाथ, अबिते देर हिनका वंदन केलखिन हैं। कहलखिन ई अपने के गुरुपुत्र। कहलखिन हैं हमरा गुरु दक्षिणा के रूप में देवऽ के। कहलखिन जे आज्ञा अपने आबि गेलियै, ई स्वर्ग के भूमि और पावन भऽ गेलै। धर्मराज हुनका बड़ा सुंदर सम्मान पाद्यादि अर्घ्यादि अर्पण करै छथिन और ओहिठाम से गुरु पुत्र के आनि कऽ ई गुरु माता सांदीपनी मुनि के जे अर्धांगिनी छथिन, गुरु माता के अर्पण करै छथिन। ई अलौकिक लीला छै, ई अलौकिक लीला छै जे लोक में नहीं भऽ सकै छै। भगवान के प्रत्येक लीला अलौकिक छै, लेकिन ओहो में ई लीला जे छै से और विशेष रूप से अलौकिक छै। भगवान एहि प्रकारक लीला भगवान स्वर्ग में जाकर और गुरुपुत्र के लाभ के प्रणाली, पुत्र के विषय में बातचीत करके दू ठाम इतिहास में प्रमाण भेटे छै। एकटा तो गुरुपुत्र के लाभ गेलखिन तखन, और दोसर प्रमाण भेटे छै जहन अर्जुन के पुत्र अभिमन्यु, अभिमन्यु के जहन महारथी मिलकर मारि दै छै और अर्जुन अत्यंत विरह से कातर भऽ जाइ छथि, युद्ध के लेल इच्छा नहीं रखै छथि, जाबे तक अहाँ तो अहाँके हम जनै छी, अहाँ हमरा विराट रूप के दर्शन करेलहुँ हँ, हमरा पुत्र के प्राप्ति कराउ। ओ समय में जाइ छथिन स्वर्ग में और धर्मराज कहै छथिन जे हे धर्मराज, अभिमन्यु ई हमर हमर सखा छथि अर्जुन, हिनका पुत्र के दर्शन करा दियौ। और ओही समय में भगवान श्री कृष्ण अर्जुन दोनों गोटे स्वर्ग में छथिन आ ओही ठाम से गेंद खेलाइत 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 अभिमन्यु हाँ दौड़े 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 जा रहल छथिन। अर्जुन दौड़ कऽ गेलखिन हैं और हाथ पकड़लखिन अभिमन्यु के, पुत्र पुत्र अभिमन्यु पुत्र। अभिमन्यु हाथ छोड़ा के कहलखिन हट, अहाँ के हम पुत्र। पुत्र और पिता दोनों के संबंध खाली मृत्यु लोक में रहे छै और कतौ नहीं रहे छै। हैं? एक बेर हम अहाँ के पुत्र बनलहुँ तो पुत्र के मोह में अहाँ स्वर्ग तक हमरा पास में आबि गेलहुँ। कतेक बेर हमर अहाँ पुत्र बनल हैब, हम तऽ एको बेर नहीं अहाँ के प्रति याचना करक लेल कहलियै। एहि प्रकारक अलौकिक लीला के वर्णन स्वर्ग से पुत्र प्राप्त्यर्थ दू बेर इतिहास में प्रमाण भेटै छै। आगा गुरुकुल में विद्या पढ़ि कऽ गुरु दक्षिणा दऽ कऽ तकरा बाद में एलखिन हैं एहिठाम। कतऽ एलखिन हैं? मथुरा। वृंदावन नहीं एलखिन हैं, मथुरा एलखिन। वृंदावन में तऽ गेलखिन नंद बाबा सब, वृंदावन के हालत खराब छै। अब मथुरा के राज सिंहासन पर बैस गेलखिन, राज्याभिषेक भेलनि, मथुरा के राज सिंहासन पर बैस तऽ गेल छथिन, लेकिन हिनकर मोन चैन नहीं छै। अब ककरा से हम बात करी? अपन राज सिंहासन चले छै बढ़िया जगह राजपाट। अब गुरुओ गुरुकुल से चलि एलहुँ। कुब्जा के घर पर गेलखिन हैं भगवान, ओकरा से अक्रूर जी के घर पर सेहो गेलखिन हैं। एक दिन बैसल छथिन और बैसैत बैसैत हुनका सबके गोपी सबके याद आबि गेलनि भगवान के, भगवान के गोपी सबके याद। और मथुरा में भगवान श्री कृष्ण के परम सखा उद्धव जी, उद्धव जी। अब भगवान अपना मन के बात करथिन तो ककरा करथिन? मित्रे से ने मन के बात कयल जाइ छै। जे बात पत्नियों से नहीं कयल जाइ छै ओ बात मित्र से लोग करै छै। लेकिन आब मन में होइन ई तो बड़ा ज्ञानी छथि, अब कनिको किछु कहबनि तो बड़का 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 ज्ञान के बात छटता। तो कम से कम उद्धव के अंदर में जे ज्ञान छनि तो उद्धव के और भक्ति के प्राप्ति सेहो होइन। ताहि के लेल कहलखिन जे उद्धव की कहू, उधो मोहे ब्रज बिसरत नाही। हे उद्धव, हमरा ब्रज नहीं बिसराइया, ब्रज के याद भैया। कहलखिन अहाँके ब्रज के याद भैया? अरे ब्रज के याद भैया तो गोपी सब याद करे थे। कहलखिन हाँ, तो एक मिनट में हम जाकर गोपी सबके समझा देबै। गोपी सबके ज्ञान नहीं छै तऽ अहाँके याद करिए। भगवान बुझि गेलखिन जिनका अखन ज्ञान के अहंकार छनि भक्ति के रंग लगले कहलखिन हाँ जाउ अहाँ कनि गोपी सबके कनि देख अबियौ तैयार भऽ कऽ जहन तैयार भेलखिन भगवान कृष्ण अपन रथ देलखिन और अपन दुपट्टा सेहो भगवान दऽ देलखिन उद्धव के भगवान के दुपट्टा लऽ कऽ एलखिन एलखिन है इनका होइ छनि अरे ब्रज के ग्वालिन सब पढ़ल लिखल तऽ छैहे नहि हम ब्रह्मास्मि तत्वमसि हाँ ईश्वर सर्वभूतानाम एहन एहन वेद के उपनिषद के बात कहबै सारा ज्ञान जे छै से गोपी सब जे एकदम ग्वाली नहि गाँव के गवार ग्वाली नहि एकर सबके सारा ज्ञान ओकरा दऽ देबै और ज्ञान दऽ देला के बाद में हाँ ओकरा समझा देबै जे ब्रह्म की छै एहि प्रकार से हाँ कृष्ण के चिंतन करऽ कोनो जरूरत नहि एलथि है जखने ब्रज में प्रवेश केलखिन कि गाछ सब जोर जोर से जोर जोर से हिलऽ लगलै दुपट्टा में कांट है दुपट्टा में कांट लागि गेलै कांट लगलनि कि ओ दुपट्टा फाटि गेलै ओ कांट समझा रहल छै उधो के उलझ वस्त्रों में कांटे लगे उधो को समझाने उलझ वस्त्रों में कांटे लगे उधो को समझाने तुम्हारा ज्ञान का पर्दा फाड़ देंगे ये तो प्रेम के दीवाने तुम्हारे ज्ञान का पर्दा है उधो हाँ के अंदर में बड़ा ज्ञान के है अभिमान हाँ जाओ तो सही जाइते देरी इनकर संध्या काल जखने पीताम्बर देखलखिन कन्हैया के रथ एलै आहा नंद बाबा तऽ अत्यंत हाँ अखने बाद से आयले छलखिन है गाय के घास लऽ कऽ आ कन्हैया आयल कन्हैया आयल एकदम दौड़ैत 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 ओकर रथ ओकर वस्त्र पाछा से श्यामल वर्ण उद्धव जी के कन्हैया कन्हैया आ जखने कन्हैया कन्हैया कहलखिन उद्धव जी इम्हर देखलखिन ओ कन्हैया नहीं कन्हैया नहीं कन्हैया के मित्र छी जन केओ व्यक्ति बहुत प्यारा भऽ जाइ छै तऽ ओकर सब चीज प्यारा लगै छै ओकर मित्र एलैया इहो ओकर प्यारा है हाँ प्यारे की सब बात प्यारी लगती है हाँ जे प्यारा होइ छै ओकर सब बात प्यारा ओकर मित्र प्यारा आ उदो आओ आओ ठीक छै ठीक है ने हमर कन्हैया के ठीक है हाँ हाँ एकदम ठीक है कहलखिन यशोदा यशोदा तो एकदम हाँ विरह में पड़ल है ओकरा ई नहीं कहियो जे अहाँ एलियै ओ तो अखनो बुझै छै जे कन्हैया पलना में सुतल छै दही भात खा कऽ आ यशोदा के ज्ञात छै नहीं जे एहिठाम नहि छै जखन देखू तखन जखन देखू तखन ओकरा बुझाइ छै जे दही भात यशोदा बैसल घर के चौकट पर आंख आंसू आ अखने जखन पता लगलै सबके गोपी सबके कि मथुरा से रथ एलैया आ केओ एलैया हुनका सबके बुझेलनि जे कन्हैया आयल कन्हैया आयल कन्हैया आयल सब गोटे कन्हैया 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 एहिठाम तऽ कोनो कन्हैया उधव उधव अरे रे रे तऽ उधो छै हमरा तऽ बुझायल जे कन्हैया एलै तऽ उधो छै बड़ा सुंदर वर्णन गोप गोपी सब आपस में बात करै छै अरे रे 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 एहिठाम बैस कऽ एकटा गोपी आ ओतबे में एकटा भौरा एलै गुनगुन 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 करे आ भौरा एकटा गीत गबै छै भागवत में ओकर नाम छै भ्रमर गीत मधु की तप बबंधो मा स्पृशांघ्रिम सपत्न्या कुच विलुलित माला कंकुमस्मश्रुभिर्नः वहतु मधुपपतेस्तन् मानिनीनां प्रसादम् यदु सदसि विडम्ब्यं यस्य दूतस्त्वमेत्री दोसर गोपी कहै छै ए देखो ई देखू ई देखू भंवरा आयल भवरा कहै छथिन तू कारी तुहर मन कारी तुहर दोस्त कारी एहिठाम की हमरा बुर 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 सुनाबऽ आयल है तोहर मन कारी छै एहिठाम से गेला के बाद में तोरा ई ख्याल नहीं रहलो जे गोपी कहि रहल छथिन आपस में एहिठाम बैठल बैसल छथिन उधर सब एकदम विरह वेदना से आइ कृष्ण के पुनः याद आबि गेल गोपी के कहलखिन जे कृष्ण अहाँ सबके याद करै छथि गोपी सब कहै छथिन कृष्ण याद के कृष्ण तऽ एहिठाम छथि हम काल्हि जे पानि भरऽ गेल छलहुँ हेँ तऽ ओहिठाम हमरा साथमे बात केलथि एकटा गोपी कहै छथिन जे हमरा तऽ मधुबनमे लऽ हमरा साथमे एहिठाम रास करै छलथि एकटा गोपी कहै छथिन जे हम ओ जे बंसुरी बजबै छलथि तऽ हुनकर प्यार लग कृष्ण गेले नहि छथि कृष्ण गेल रहिता तखन ने हमरा सबके साथमे कृष्ण हमेशा रहै छथि ओ गोपी कहै छथिन हँ मधु मधुपकितब बंधु मास स्पृशांघ्रिम सपत्न्या हे भौरा तू जखन एल है से बहुत सारा हाँ, बहुत पुष्प के पराग के लक पान कक हाँ, तू विश्वासघाती छे तू एकटा पुष्प पर कखनो रहे नहीं छे मधु की तप बंधु तू हमरा स्पर्श नहीं कर अब तोरा स्पर्श से हमरा हृदय में जलन हुई है मां स्पृशांघ्रिम सपत्न्या कुछ विलुलित माला कुछ विलुलित माला मस मस मश्रुभिर अश्रुभिर ना तू जे सब फूल के पराग ललक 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 एहिठाम अबै छै से तोरा कोनो एकटा फूल से मन भरे नहीं छै तोरे जकाँ जो काला कलूठा छौ कहै छथिन भगवान कृष्ण के लेकिन कहै छथिन भवरा के कृष्ण के रूप में वह तु मधुपते स्तन्मानिनी नाम प्रसादम तू ओकरा लग जो जे तोरा बहुत मानै छौ की तू अपन दूत के एहिठाम पठा के हमरा मन के सांत्वना दै छै अरे हमर मन तऽ कखनो अशांत होइ छै नहि हमरा मन में देख जे हमरा मन के सिवा तू गेले है कतऽ तोहर पैर के चरण हमें तोहर पैर के चरण के रज हमेशा हम अपना माथ पर ई सब देखे एकटा दोसर गोपी कहै छथिन अरे दीदी अहाँ जनै नहि छी ओ कतेक हैं छल कपट से बाली के हैं सुग्री और बाली दुनू परम भाय छलिए आ छल कपट से एकटा से दोस्ती केलक भाय भाय में ककरा पे झगड़ा नहीं होइ छै एकर अर्थ ई जे ओकरा मारि देतै आ छल कपट से ओकरा मारलक ई सब सुनि रहल छै अरे रे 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 एकटा गोपी कहै छथिन अरे तोरा बुझल नहि छौ ओ राजा बलि यज्ञ करै छलियै छल कपट से ओकरा ओहिठाम तीन पैग पृथ्वी तीन पैर पृथ्वी मांगि कऽ तीनू लोक के लऽ लेलकै ओ विश्वासघाती के स्नेह नहि लगा आब हिनका बुझाइ छनि जे हम तत्वमसी के ब्रह्मासी ई कतौ त्रेता के बात करै छथि कतौ कोन कोन युग के बात करै छथि ई गोपी सब कोनो साधारण गोपी नहि छै इनका गोपी सबके बुझाइ छनि जे बामन के जनै छथिन जे वएह बामन वएह कृष्ण छथि वएह राम वएह कृष्ण छथि वएह नरसिंह वएह कृष्ण छथि वएह परशुराम वएह कृष्ण छथि आहा हिनका मन के अंदर में जे जे छलनि हैं भावना से अपने आप दूर भऽ गेलनि सब गोपी सब कानि रहल छथि और एहिठाम उद्धव जी के मन में जे ज्ञान के अहंकार छलनि हैं जे हम गोपी सबके समझा देबनि से गेल तऽ छलथि हेँ एक दिन के लेल एना करैत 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 सब रोज किछु ने किछु किछु ने किछु किछु ने किछु गोपी सबके बुझेबे नहि करनि जे कृष्ण हमरा से अलग छथि आब तऽ ई स्थिति देखलाक बाद ने आहा 6 महीना एक दिन 2 दिन के लेल उद्धव जी 6 महीना तक गोपी सबके साथ में विरहाग्नि के अंदर में सब गोपी जेल रहा है और विरहाग्नि में गोपी नहीं आई उद्धव के सेहो स्थिति यही प्रकार है। चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारे चानन समसर रे भूषण भेल भारी सपने हो हरि नहीं सपने हो हरि नहीं आओल रे गोकुल गिरधारी चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी। जय हो। एक सरी ठारी एक सरी ठारी का दम तर रे पथ हिरथी मुरारी एक सरी ठारी एक सरी ठारी का दम तर रे पथ हिरथी मुरारी हरि बिनु हृदय हरि बिनु हृदय दगध भेल रे झामर भेल सारी हरि बिनु हृदय दगध भेल रे झामर भेल सारी। जाह जाह तोहे उद्धव है तोहे मधुपुर जा जाह जाह तोहे उद्धव है तोहे मधुपुर जा चंद्रवदन नहीं चंद्रवदन नहीं जीवित रे बध जय हो। लागल भारी चंद्रवदन नहीं जीवित रे बध लागल भारी। भनहि विद्यापति तन मन रे, सुनो गुणवंती नारे। भनहि विद्यापति तन मन रे, सुनो गुणवंती नारी। आज हो गोकुल, आज हो गोकुल आवत रे, जय हो। पथ चलो झटकारी। आज हो गोकुल आवत रे, पथ चलो झटकार। चानन भेल, चानन भेल भी समसर रे, भूषण भेल भार। चानन भेल भी समसर रे, भूषण भेल भारी। सपने हो हरि नहीं, सपने हो हरि नहीं आयल रे, जय हो। कुल गिरधारी। सपने हो हरि नहीं आयल रे, गोकुल गिरधारी, गोकुल गिरधारी, गोकुल गिरधारी। कृष्ण कन्हैया लाल की जय, मथुरा नरेश की जय। बहुत सुंदर प्रिय विद्यापति के पद। वास्तव में ई पद गबैत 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 भ्रम के दूर करऽ वाला ई पद छै। उद्धव के भ्रम दूर भऽ गेलनि। हुनका होइ छलनि जे हम बड़ा ज्ञानी, अपना आपके तेहन रंग चढ़लनि जे पूछू नहि। हैं आयल छलथि हैं 2 दिन के लेल 6 महीना तक। ओहि समय भागवत जी में वर्णन भेटै छै जे सब गो माथ पर लगेला जी सब एहि प्रकार के भक्त छै, भक्ति नहीं छै, जकरा हम गांव के ग्वाली ने अनपढ़ बुझै छलियै, सही प्रकारक भक्ति में ता हे भगवान यदि बाद में हमरा कोनो जन्म हुए त हमरा वृंदावन के रज में जन्म हुए। वृंदावन में हम वृक्ष बन के बनी, लता बन के, गुल्म बन के बनी, कोनो न कोनो रूप में हमरा वृंदावन के अंदर में जन्म दे, जे वृंदावन के रज रज में हाँ ब्रह्म के चरण कमल से एकदम हाँ पराग से पुष्पित छै, आनंदित छै। एलखिन मथुरा, एलखिन उद्धव जी, आओ मित्र आओ, की आओ, अहाँ से हम बात नहीं करब। उद्धव कहलखिन अहाँ से हम बात नहीं करब। कहलखिन चढ़ गेल अहूँ के, चढ़ गेल रंग बुझाइया अहूँ के, रंग वृंदावन के रंग चढ़ गेल अहूँ के। झट दनी गेलखिन, आलिंगन केलखिन। आ परम सिद्ध गोपी सब भगवान कहलखिन जे एहि लेल तऽ हम अहाँके भेजलहुँ जे हम गोपी सबके बात करब तो मथुरा में ककरा से करब? केओ तऽ एकोटा चाही जेकरा से हम अपन मन के बात करब। आ पहिले करितहुँ हाँ ब्रह्मासि तत्वमसि, हाँ बड़का बड़का ज्ञान दैतहुँ। आब हम गोपी सबके बात अहाँके साथ में आब हम करब। एहि प्रकार कृष्ण उद्धव गोपी उद्धव संवाद। अब एहिठाम श्रीमद् भागवत के दसम स्कंद के उत्तरार्ध में कंस के जे वध केलखिन तऽ कंस के दूटा पत्नी, एकटा के नाम अस्ति और एकटा के नाम प्राप्ति। अस्ति और प्राप्ति, अस्ति मतलब अछि छै और प्राप्ति मतलब जे नहीं छै तेकरा प्राप्त करऽ के। अस्ति मतलब छै और प्राप्ति मतलब जे चीज नहीं छै तेकरा प्राप्त करऽ के। जे जीव भगवान के देलहा चीज पर संतोष नहीं करै छै, ओकरा जे छै से तऽ छै है, आ जे नहीं छै चाहे कोनो विधि से आवे, कोनो विधि से आवक चाही हमरा पास में। एहि प्रकार के जे बुद्धि जकरा पास में छै, शास्त्र ओकरा कहै छै कंस, ओकरा कहै छै कंस। मतलब जे अई तई के अंदर में संतोष करू, धूरी समान, संतोष से बढ़कर कोनो चीज नहीं छै। कंस के पास में जे छलैया से तऽ छलैया, और जे नहीं छलैया ओकरा पास रहते पहलवान, अरिष्टकासुर, व्योमासुर, केसी, सब के अपना अंदर में केने छलै। अर्थात हमेशा कोनो न कोनो, कोनो न कोनो एहि प्रकारक कुकृत्यो कऽ कऽ जे हमरा पास में रह लायक चीज नहीं है, तेकरो लेल जेकरा अंदर में विचार होइ छै ओकर नाम होइ छै कंस। अस्ति और प्राप्ति दोनों गेल पिता लग, हुनकर पिता के नाम जरासंध। पिताजी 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 कहलखिन चिंता नहीं कर, आब हम जाइ छी कंस के बदला के लेल। जरासंध भगवान के युद्ध होइ छनि, युद्ध में 23 अक्षोहिणी सेना एक बेर समाप्त कऽ देलखिन। बलराम कहलखिन कनुआ कनुआ पकड़ एक जरासंध के, कहलखिन नहीं नहीं एकरा फिर छोड़ दियो, फिर ई सब असुर के पकड़ के लान। एहि प्रकारक 17 बेर भगवान श्री कृष्ण के साथ में 23 अक्षोहिणी के साथ में युद्ध होइ छनि। 18 बेर में काल यवन नाम के एकटा काल यवन अपना बल के अंदर में तते चूड़ छला, ओकरा होई नहीं छलैया। जे नारद जी भेटलखिन, कहलखिन हमरा से केओ युद्ध करऽ वाला, कहलखिन एकेटा युद्ध करऽ वाला है एखन मथुरा के राजा गेल। भगवान बुझलखिन काल यवन का यवनो म्लेच्छा दुष्टो वा, और भगवान देखलखिन एकरा से अति साधारण नहीं, एकरा से युद्ध करोगे। भगवान युद्ध क्षेत्र के अंदर में भागा लगलखिन। हाँ, भगवान आगा आगा, भगवान पाछा पाछा काल यवन। भगवान रणभूमि में स ओकरा देखे जे भगलखिन, तई दिन स भगवान के नाम पड़ गेलन रणछोड़। रणछोड़ भगवान की। एलखिन गुफा में, मुचकुंद महाराज सुतल छलखिन, ओकरा ऊपर में अपन सुंदर दुपट्टा खेस। अब मुचकुंद महाराज के वरदान चलन है जे क्यों जगेतन, जगैत देरी हुनका आँख के ज्योति सब भस्म हो जेतन। हमर मुचकुंद महाराज के उठावऽ के छलन है और काल यवन के भस्म करऽ के छलन है। जखने बुझले हमरा से काल यवन के कि हमरा डर, हमरा से डरैत डरैत गुफा में प्रवेश, आ भगवान के पीताम्बर एक लात मारलखिन। जखने लात मारलखिन मुचकुंद महाराज उठलनि आ हुनका आँख के ज्योति से काल भस काल यवन भस्म भऽ गेल आ मुचकुंद महाराज उठि गेलनि। भगवान एलखिन है, हुनका दर्शन देलखिन है। मुचकुंद महाराज भगवान के स्तुति कऽ कऽ आ तकरा बाद में हिमालय के ऊपर में गेलखिन है तप के लेल। आब एहिठाम जरासंध मथुरा नगरी के जरा देलकै आ तकरा बाद में भगवान द्वारकापुरी के निर्माण केलखिन है समुद्र के बीचों बीच। द्वारी द्वारी कम ब्रह्म यस्याम सा द्वारिका, द्वारी द्वारी द्वारका संपूर्ण द्वार के जे नगरी छै आ द्वार प्रत्येक द्वार में जैठाम द्वारे द्वारे कम अर्थात ब्रह्मम, प्रत्येक द्वार पर ब्रह्म के जत स्थान छनि ओ नगरी के नाम छै द्वारिका। हाँ, ओकरा कहल जाइ छै पुरी। पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिनी, ओ मोक्षदायिनी छै। आब धीरे धीरे द्वारकापुरी के निर्माण कऽ कऽ योग दृष्टि से सब मथुरा वाला के ओहिठाम अपने आप सबके लऽ गेलखिन हैं। अब द्वारका में द्वारका के राजा बनलखिन। ओहि दिन से भगवान के नाम पड़ गेलनि द्वारिकाधीश। द्वारिकाधीश भगवान की। रेवत के पुत्री जिनका नाम रेवती हुई सब बलराम जी के विवाह भेलनि। आब बलराम जी के विवाह भेलनि एहिठाम। आब आसित राजा आसित भीष्मको नाम विदर्भाधिपतिर्महान तस्य पंचाभवन पुत्रा कन्निका च वरानना। एकटा भीष्मक नाम के राजा रहत विदर्भ में, विदर्भ में विदर्भादि पतिर्महान तस्य पंचाभवन पुत्रः। हुनका 5टा पुत्र छलखिन हैं और 1टा पुत्री। त पुत्र के नाम छलनि हैं रुक्मी, रुक्मरथ, रुक्मबाहु, रुक्मीश और रुक्ममाली। सुंदरी, दिव्य सुंदरी, कहियो बाहर न निकलत। रुक्मिणी के सौंदर्य के सब जगह। अब धीरे धीरे लक्ष्मी स्वरूपा रुक्मिणी माता धीरे धीरे विवाह योग्य भेलखिन। राजा भीष्मक के मन छलन है जे हम अपन पुत्री के विवाह द्वारकाधीश करी। यदि हम विवाह करी तो द्वारकाधीश करी। लेकिन ई जे भीष्मक राजा तिनकर पिताजी, पिताजी अब हमर बहिन विवाह योग्य भ गेला। कहलखिन हाँ पुत्र, हमर इच्छा है जे हम अपना बहिन के विवाह ग्वाल बाल कत के द्वारिकाधीश शिशुपाल चेदी नरेश शिशुपाल हमार परम मित्र है। इच्छा है हम किछ नहीं कहो। रुक्मी बड़ा राज शासन में टाइट छ। इम्हर रुक्मिणी माता के जखन ज्ञात भेलन कि हमर इच्छा तो ये द्वारिकाधीश से विवाह करी, लेकिन हमर भय जे छै से शिशुपाल से विवाह करे के इच्छा। कने की कहू, भैया के इच्छा छै जे शिशुपाल से विवाह करी, अरे हमरा मन में तो है जे तो द्वारिकाधीश के पत्र लिखियो, अहाँ के पत्र पढ़ के द्वारिकाधीश एता और अहाँ निक विचार लगले। एकटा पत्र जिसमें 7टा श्लोक के पत्र बना के रुक्मिणी माता एकटा ब्राह्मण के द्वारा द्वारिकाधीश के भेजलखिन हैं। 7टा श्लोक। प्रथम श्लोक बड़ा सुंदर, सातों श्लोक के वर्णन करो जाए। 7 श्लोक मतलब सप्तपदी के रूप में। इम्हर शिशुपाल सब तैयारी केने, जन पता इम्हर रुक्मी शिशुपाल के विवाह के लिए सब तैयारी केने। पिताजी पिताजी जल्दी से हम शिशुपाल के साथ में विवाह करब, 3 दिन के अंदर में विवाह के सारा तैयारी, चट मंगनी पट विवाह, हाँ चिंता नहीं करू, विवाह के सारा तैयारी हम कर लेब। आ इम्हर रुक्मिणी माता के तो एकदम आबी 3 दिन के अंदर में हम पत्र लिखबेन, पहुंचतेन केना होता की है, मन में व्याकुलता। बड़ा सुंदर पत्र लिखे छथिन। श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतां ते निर्विश्य कर। हे प्रभु अहाँ केहन छी? तो तीनों भुवन में, हाँ तीनों भुवन में अहाँ से सुंदर और क्यों नहीं। अहाँ के शांत भ गेलै। निर्विश्य कर्ण विवरै हरतोंग तापम। और अब अहाँ के रूप देखा के अंत में मन में हमरा बेचैनी भ गेल। रूपां दृशां दृशिमता खिल अर्थ लाभम। हे अर्थ के लाभ के प्राप्त करावे वाला रूपाम दृशाम, अहाँ के रूप के देखा के हमरा में बहुत तीव्र इच्छा है। अब हमरा पास में समय नहीं, हमर विवाह जे छै से भाई हमर निश्चित कर देने छै शिशुपाल के साथ। और अहाँ जल्दी से आओ, अहाँ जल्दी से आओ। जेना एकटा सिंह के भाग सियार लग भागि जाइए, अहाँ पुरुष सिंह छी, हम अहाँ के भाग छी। शिशुपाल सियार है, सियार सिंह के भाग लेबक लेल व्याकुल भ रहल है, तैं लग हे पुरुष सिंह अहाँ आओ और अहाँ अपन भाग प्राप्त करू। और ई दुष्ट शिशुपाल सियार छै तेकरा जे छै से तेकरा साथ युद्ध क क पराजित क क हमरा स्वीकार कर। त्वयि अच्युता विशति चित्रमत्पत्रपं ते। एहिठाम दूटा विशेषण, भगवान अहाँ केहन छी? अहाँ भुवन सुंदर छी, और दोसर अहाँ केहन छी? तो अच्युत छी। अच्युत न च्युतः नय तदप कहियो खसै नहीं छै, मोर के तेज कहियो खसै नहीं छै। मोर नचैत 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 अपन तेज के स्खलित जे छै से नेत्र पंख भगवान अपना माथा पर रखै छथिन। भगवान इंद्रियातीत छथिन। हे पुरुष सिंह आओ, 7टा श्लोक सुंदर सुंदर छै। हाँ? और तकरा बाद में 7 श्लोक दऽ कऽ सुदेव ब्राह्मण के कहलखिन जाओ और दऽ दियौ। सुदेव ब्राह्मण एलखिन है, जखने एलखिन ठीक हे द्वारिकाधीश, ब्राह्मण के जखने देखैत बढ़िया सुंदर रूप में हुनका सम्मान करै छथिन। कहलखिन हमरा रुक्मिणी कहलत है जे जल्दी से ई पत्र अपने पढ़ू, आ ई पत्र पढ़ते देरी जे छै से सीधा रुक्मिणी के लेबऽ के लेल अपने चलू। कहलखिन हे ब्राह्मण देवता, की कहू, राति के हमरो नींद नहीं अबैया, हमरो इच्छा है जे रुक्मिणी के हम केना प्राप्त करी। अहाँ चिंता नहीं करू। आप जीव रुक्मिणी मतलब जीव प्रकृति जहन पुरुष से भेंट करे छै तो ओकरा बीच में ब्राह्मण के रखे छै। अर्थात जे भक्त के भगवान सब भगवान के प्राप्ति करे के छै, ओ भक्त यदि ब्राह्मण के कोनो गुरुदेव के बीच में राख के कर्म करे तो ओ भक्त के ओ भक्त ओ ब्राह्मण के द्वारा भगवान ओकरा प्राप्ति होइ छै। बहुत सुंदर। आओ सुनकर पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार। भाई बाप मिली करे मन, भाई बाप मिली करे मन मानी, भाई बाप मिली करे मन मानी, ब्याह मेरी शिशुपाल संग ठानी, ब्याह मेरी शिशुपाल। पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया। जब से आपका परिचय पाया, जब से आपका परिचय पाया, आपको स्वामी वहीं पर बनाया, आपको स्वामी वहीं पर बनाया, आकर करो उद्धार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया। ब्याह की पूरी हो गई तैयारी, ब्याह की पूरी हो गई तैयारी, जबरदस्ती करते शादी हमारी, जबरदस्ती करते शादी हमारी, करते हमें लाचार हमारे। राधे। आओ सुनकर पुकार हमार पिया, आओ सुनकर पुकार हमार पिया। और इतना लिख कर पत्र भिजवाया, इतना लिख कर पत्र भिजवाया, द्वारिका में कृष्ण जी ने पत्रिका पाया, द्वारिका में कृष्ण जी ने पत्रिका पाया, रथ को किया तैयार हमार पिया, आओ सुनकर पुकार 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 हमार पिया। Hello hello. रुक्मिणी महारानी की जय, विठ्ठल रुक्मिणी भगवान की जय। जखने पत्र प्राप्त केलखिन भगवान से रहल न केलनि, कहलखिन एकरे तो हम ब्राह्मण देवता इंतजार हम करे चलू हैं, चलू। आब इम्हर सब तैयारी भेल छै। आब इम्हर रुक्मी के ज्ञात छै शिशुपाल सब अपन अपन दूत सबके सेना सबके मित्र सबके लऽ के संगठित है। आ इम्हर जखने कहलखिन ब्राह्मण देवता के, यहाँ ब्राह्मण देवता जल्दी से जाओ महल में, जखने ब्राह्मण देवता के देखलखिन रुक्मिणी माता, ब्राह्मण देवता के मुख प्रसन्न बुझैत बुझि गेलखिन जे आब हमर द्वारिकाधीश आबि गेल छथि। सुंदर गौरी पूजन के तैयारी। आइ तक रुक्मिणी माता बाहर नहीं निकलल छलखिन हैं, हुनकर विदर्भ के परंपरा चलैया जे गौरी पूजन के लेल प्यारे जेथिन, हाँ भीष्मक सुंदर हुनकर सुसज्जित क क 16टा, हाँ उनका साथ में दासी अनुचरी सब गेलखिन गौरी पूजन के लेल। रुक्मिणी माता जे चलै छथिन बाहर जे निकलखिन हैं, पदा चलंतिम कलहंस गामिनी, कलहंस गामिनी पदा चलंतिम, हंस गामिनी धीरे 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 जा रहल छथि। सब देवता सब आइ तक रुक्मिणी के देखने नहीं चल, सब राजा सब रुक्मिणी के देखने नहीं छलखिन हैं, सब देखऽ के लेल केओ इम्हर से देख रहल है, केओ उम्हर से देख रहल है, रुक्मिणी केहन छथि केहन छथि केहन छथि। सुंदर तैयारी भऽ गेल, जा रहल छथि, ऊपर चंदोवा छनि, सुंदर श्रृंगार के सामग्री लऽ कऽ गौरी पूजन अंबिका पूजन के लेल। आब इम्हर शिशुपालो तैयार भऽ कऽ, हाँ, शिशुपाल तैयार भऽ कऽ गणेश जी के पूजा करऽ, लेकिन ओकर मन छनि रुक्मिणी में। गणेश जी के पूजा शिशुपाल से बराबर भेलै नहीं, मन तऽ एकदम ओ सुंदरी के अंदर में लागल छै, तऽ पूजा केना हेतै। एहिठाम एलखिन हैं, पूजा के थारी लऽ कऽ मंदिर के अंदर में प्रवेश करै छथिन और मंदिर में प्रवेश करै सर्वप्रथम रुक्मिणी माता गणेश जी के पूजा करै छथिन। गणेश भगवान की जय। माँ रुक्मिणी की। हरे कृष्ण, जय श्री कृष्ण। कृष्ण कन्हैया लाल की, द्वारिकाधीश की। आबि गेल छथिन भगवान, इम्हर रुक्मिणी माता तैयार छथिन। आब अतबे में आ अंबिका के पूजा केलखिन है रुक्मिणी माता। रुक्मिणी माता अंबिका के पूजा करे हुनका एकटा माला पड़लनि है रुक्मिणी माता के गला में। एलखिन है नजदीक, रुक्मिणी माता हाथ दिलखिन है, कन्हैया तुरंत रुक्मिणी माता के पकड़ लेत है। बच्चा सबके संभाल लिया, बीच में बच्चा सब जे अपन अपन मंदिर बच्चा के से संभाल लिया। हाँ, रुक्मिणी माता के हाथ पकड़लखिन है, तुरंत रुक्मिणी माता हाथ दिलखिन है। देखियो रुक्मिणी माता के लक सीधा रथ के ऊपर में सवार के जोरदार ताली। हाँ, भगवान ले रास्ता, सीधा रास्ता रास्ता दाहिना कात से रास्ता रास्ता रुक्मिणी बदलो। माता अब आबि रहल छथिन, रथ पर विराजमान भऽ गेलखिन हैं। भगवान कन्हैया द्वारिकाधीश हुनका रथ के ऊपर विराजमान करैत शंख जोर से बजेलखिन हैं। भगवान जखने शंख बजेलखिन शिशुपाल बुझो में आबि गेल जी कन्हैया आबि गेल, हैं द्वारिकाधीश आबि गेल। आब ई हमरा रुक्मिणी के जल, रुक्मिणी रुक्मी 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 द्वारिकाधीश से लए, द्वारिकाधीश से लए। ताबे तक तो भगवान अपन रथ के हैंक लेलखिन। रुक्मी सब बीच में युद्ध होइ छनि, रुक्मिणी माता के कारण रुक्मी के छोड़ दै छथिन आ तकरा बाद में द्वारिका में लबै छथिन, वसुदेव देवकी के बजबै छथिन और सुंदर विवाह के सुंदर तैयारी। कृष्ण रुक्मिणी भगवान की, विठ्ठल रुक्मिणी भगवान की। सब गोटे तैयार छथि। वसुदेव नंद बाबा जतेक छथिन, उद्धव सब गोटे आयल छथि और दुनू गोटे ई सब तैयार छथि। एहिठाम हुनका सुंदर जयमाला के लेल तैयारी छनि। जयमाला। जय हो। दोसर एक दोसर के हाथ में फूल छनि, फूल के माला छनि। अखन पहिरेथिन नहीं। हाँ, कृष्ण कन्हैया लाल की, ताली, द्वारिकाधीश की ताली। रुक जा। एक दोसर के देखै छथिन। हाँ हाँ, मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। देवलग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्र्यङ्गयुगं स्मरामि। चलू सखेल में। रघुवर जय माला। राधे राधे। अहाँ सब बैसियौ, अहाँ सब बैसियौ, अखन बैसियौ। अपने सब, अपने सब बैसियौ, अखन लेब आनंद लेब। अपने सब अखन बैसियौ, व्यवस्था भी करते। अपने सब बैसियौ, बैसियौ अपने सब। रुक्मिणी माता के देख के सब गोटे सुध बुध भूल गेल। रुक्मिणी महारानी की, रुक्मिणी महारानी की, द्वारिकाधीश की, द्वारिकाधीश की, विठ्ठल भगवान की। जय हो। मोबाइल नहीं निकाले छै। तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे हो, तेरा तेरा किसने किसने किया श्रृंगार सावरे, लगे दुल्हा सा दिलदार सावरे, लगे दुल्हा सा दिलदार सावरे, तेरा तेरा किस एक बार दोनों हाथों पर उठा करके सभी लोग हो, तेरा किसने किया श्रृंगार सावरे हो, तेरा राधे। किसने किया श्रृंगार सावरे हो, तेरा किसने किया श्रृंगार सावरे। मस्तक पर मलिया गिर चंदन के सर तिलक लगाया, मोर मुकुट कानों में कुंडल इत्र बहुत बरसाया। मस्तक पर मलिया गिर चंदन के सर तिलक लगाया, मोर मुकुट कानों में जय हो। कुंडल इत्र बहुत बरसाया, हाँ इत्र बहुत बरसाया, हाँ इत्र बहुत बरसाया। महकता रहे ये दरबार सावरे, महकता रहे ये दरबार सावरे। हो तेरा किसने किया सिंगार सावरे, हो तेरा किसने किया सिंगार सावरे, हो तेरा किसने किया सिंगार सावरे। जय हो। बागों से कलियां चुन चुन कर चुंदर हार बनाया, रहे सलामत हाथ सदा वो जिसने तुम्हें सजाया। बागों से कलियां चुन चुन कर चुंदर हार बनाया, रहे सलामत हाथ सदा वो जिसने तुम्हें सजाया। हाँ जिसने तुम्हें सजाया, हाँ जिसने तुम्हें सजाया। सजाता रहे ये दरबार सांवरे, जय हो। ओ सजाता रहे ये दरबार सांवरे। बोल रुक्मिणी कृष्ण भगवान की। हो तेरा किसने किया सिंगार सावरे, हो तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे। राधे। बोल कन्हैया बोल तुझे मैं कैसा भजन सुनाऊं, ऐसा कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं। बोल कन्हैया बोल तुझे मैं कैसा भजन सुनाऊं, ऐसा कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं। हाँ तू नाचे मैं गाऊं, हाँ तू नाचे मैं गाऊं। नचाता रहे ये दरबार सांवरे, ओ नचाता रहे ये दरबार सांवरे। हो तेरा किसने किया सिंगार सांवरे, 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 हो तेरा किसने किया सिंगार सांवरे। Hello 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 Shri Radhe, Shri Radhe. Hello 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 आवाज। Hello hello Shri Radhe, Shri Radhe. Hello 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 Shri Radhe. Echo थोड़ा सा इको। हेलो श्री राधे, श्री राधे। सर्वे मंगल मांगले शिवे सर्वाधि साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आँखें। आओ Hello sound technician hello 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 चलू एक बेर सब गोटे झूमी नाची गाबी और भागवत में जे केओ भागवत में नाचे छथि हुनका 84 लाख में नाचा नहीं पड़ै छै। ताहि दुआरे सब गोटे हमर विचारे यदि ठाढ़ होबऽ चाहै छी तऽ ठाढ़ो भऽ जा सकै छी कनिक देर के लेल और वही रंग में देख रहल छी कृष्ण और रुक्मिणी के मंगल भऽ रहल छै दुनू गोटे के। आर विवाह दान में तऽ कनि डीजे बजबे करै छै, आ बिना डीजे बजने विवाहे नहि होइ छै। तऽ कहै छै महुआही के गोपी सब, बोल रुक्मिणी कृष्ण भगवान की। बैसे के देखियो आयोजक मंडल कहै छै बैसे के बहुत प्रतिबंधित है, एहि दुआरे जगह के कम छै, अभाव छै, ताहि दुआरे जते बैसल छी ओते से दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सब गोटे दोनों हाथ ऊपर उठा के अगुआर से लऽ के पछुआ धरि अहूँ सब हाथ उठाओ। अहाँ सब एहि दुआरे नहि हाथ उठबै, देखियौ महिला मंडली से पूरा हाथ उठेने छथि, अहूँ सब सब गोटे हाथ उठाओ। हमरा लेल नहि, हम अपना लेल हाथ नहि उठाबऽ लए कहै छी, ओहि बाँकी बिहारी के लेल लंबा लंबा हाथ। और सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। बोल रुक्मिणी कृष्ण भगवान की। एक तो तेरे नैन तिरछे दूसरा काजल लगा, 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 और तीसरा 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 नजरे मिलाना दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होठ पतले दूसरा लाली लगी, एक तो तेरे होठ पतले दूसरा लाली लगी, और तीसरा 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 तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया। तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया। सावले सूरत में मोहन दिल दीवाना हो गया। सावले सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। हेलो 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 हेलो, हमर कार्यकर्ता अहाँके बीच में जा रहल छथि, जिनका जे अर्पण करे के हुए दऽ दू। हमर कार्यकर्ता चंगेरा लऽ कऽ जा रहल छथि, जिनका जे अर्पण करे के हुए ओतहि से दऽ देबनि। केओ आदमी जगह पर से नहीं उठब, बहुत ज्यादा भीड़ है। किशुन जी, किशुन जी अहाँ लेनाइ शुरू करू। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगी। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगी। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगी। एक तो तेरे हाथ कोमल, मेहंदी लगी। बैसो, और बैसो अपना तीसरा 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 मुरली बजाना दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सावली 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 सूरत पे मोहन दिल दीवाना, दिल दीवाना, दिल दीवाना हो गया। और राधा रानी सरकार की जय। राधे। हेलो हेलो हेलो, बोल सांवले सरकार की जय। हेलो हेलो हेलो, हेलो, किनको लग अर्पण करे के कोनो सामान हुआ तो अपन हाथ ऊपर करी, हमर कार्यकर्ता जेता ओतऽ लऽ लेता। किनको लग कोनो सामान बाकी हुए तो अपन हाथ ओतै से उठा ऊपर उठा ली। अरे कहक ने पास कऽ देते दोसर के माध्यम से। किनको अरे लाइन में आप पास करे जइयो, एक दोसर के पढ़बै जइयो। शादी है आज मेरे श्याम की शादी है, हो श्याम की शादी आराम है से, मेरे आराम घर से। श्याम की शादी, आराम से, आराम से, हो श्याम की शादी है मेरे घर श्याम की शादी है आज मेरे श्याम की शादी है आज मेरे श्याम की शादी है। ताली बजबैत आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। भक्तगण अहाँ सबसँ आग्रह है, भक्तगण ध्यान देवे अहाँ सबसँ आग्रह है जे रुक्मिणी मंगल बेटी के विवाह जेना होइ छै तहिना आइ भगवान श्री कृष्ण के और रुक्मिणी जी के दोनों के मंगल मंगलमय वातावरण जे वैवाहिक जीवन में बंध जा रहल छथि, ताहि दुआरे विवाह में जिनका जे केओ भेंट उपहार देबऽ के निश्चित रूप से कार्यकर्ता से संपर्क कर ली। यदि भीड़ ज्यादा है अपने नहीं आबि सकै छी तो दूटा महिला कार्यकर्ता दूटा पुरुष कार्यकर्ता दोनों तरफ से भऽ जाओ अहाँ सब। और यदि केओ अपेक्षा जे कऽ रहल छथि हुनकर जरूर भाव रखबनि एहिठाम। आओ हमरा लोकनि मिथिला के भाव में सेहो चली, चूंकि एहिठाम ब्रज में राधा और मिथिला में सीता, तो देखो मिथिला के जे विवाह है, मिथिला के विवाह भी मांगलिक बहुत सुंदर है रीति रिवाज, और एहन रीति रिवाज है मैं बहन सब गबै छथिन कन्यादान के लेल, और कन्यादान में चली हमरा सब। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुणे कन्यादान हे, आहे बाबा करुणे धिया दान हे, बर कर कंज तरल लिख ऊपर, बर कर कंज तरल कर ऊपर, ताही में शोभे फूल पान हे, आह ताही में शोभे फूल पान हे। अवध सता नंद मंत्र पढ़ावथे, अवध सता नंद मंत्र पढ़ावत, मंत्र पढ़थी दुल्हा राम हे, आहे मंत्र पढ़थी श्री राम हे। सुसुकी सिसुकी रोबे मैया हे सुने ना, सिसुकी सिसुकी रोबे मैया हे सुने ना, से बेटी भेली बिरान हे, आहे से बेटी भेली बिरान। हेलो हेलो, अपना जगह पे बैसू, 2 मिनट के अंदर अब आरती शुरू है। अपना स्थान पे बैठो, अपना स्थान पे बैसे जा जाओ, अपना स्थान पे बैठ जाओ। जाही बेटी लागी बाबा नटुआ नचौलन, से हो बेटी भेली बिरान हे, आहे से हो बेटी भेली बिरान। जगह पे बैस जाओ। परम पूज्य जी गुरु जी के आदेश छनि, बैस जाओ, अब आरती हैत। सबसे निवेदन, बैस जाओ, आरती के शुरुआत करू। भक्तगण अहाँ सब ध्यान देबै, एकटा बात अपने लोकनि के बीच राखल जा रहल छी। अपने के गांव में, अपने के नगर में, अपने के पड़ोस में श्रीमद् भागवत कथा आइ 6 दिन धरि अपने लोकनि श्रवण करैत आबि रहल छी। काल्हि कथा के अंतिम दिन अइ। कथा तऽ समापन नहि होइ छै, कथा के तऽ विराम देल जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सब मन में आइ राति में सोचब, काल्हि पूज्य महाराज श्री के विदाई भी छनि, ताहि दुआरे अहाँ सब मन में सोचब जे भागवत कथा में बेटी के विवाह में कते खर्च वर्च कयल जाइ छै। तहिना आइ देखियौ भगवान श्री कृष्ण और रुक्मिणी मंगल जे अखन एतेक शुभ बेला सुंदर सन वातावरण बनल छै। अहाँ सब 1 मिनट बैस जायब, हम जानै छी अहाँ सबके नचाबऽ नहि चाहै छी, कार्यकर्ता कहै छै भीड़ बहुत ज्यादा छै, ठाढ़ हेतै तऽ बहुत बात भऽ जेतै। हाँ तऽ भक्तगण एकटा तऽ हमरा सबके एकटा तऽ हमरा सबके की करऽ के हेतै? हम कहली की अहाँ सुनऽ चाहै छी? तऽ नहि, हमरा सबके दक्षिणा की कयल जेतै? हम कहली अहाँके हम अखन नहि बतायब, हम जे किछु भी बतायब तऽ मंचे पर बतायब। मंच पर एहि दुआरे बतायब जे सब गोटे सुनि लेब। तऽ जे दक्षिणा जे बनि पाबै, आ बहुत लेके क्यों किनको हीरा जवाहरात रुपया पैसा गहना, हम ई नहि कहै छी अहाँ सब ओ सब लेबे करब, से जे बनि पाबै, आ नहि तऽ सब गोटे कम से कम अपना घर से अपना मानव जीवन कल्याण के लेल एकटा तुलसी दल जरूर अहाँ सब व्यास पीठ पर अर्पण करब, और सबके पूज्य महाराज श्री आशीर्वाद देता, मंगल मंगलमय कामना के शुभकामना के आशीर्वाद देता, और जन्म जन्मांतर अहाँ के गांव में, समाज में, अहाँ के देश में अहिना फलीभूत होइत रहे, ई पूज्य महाराज श्री से आशीर्वाद भेटत। दोसर बात, एकटा और बात, काल्हि अहाँ सब व्यास पीठ पर सब गोटे एबै, हम कार्यकर्ता से आग्रह करबनि सब गोटे अहाँ सब एबै, और एबै केना तो दोनों तरफ सीढ़ी लागल रहते मंच पर, एक तरफ से इन एक तरफ से आउट। ज्यादा अहाँ सब भीड़ के संख्या नहीं लगेबै, और बारी बारी से सब गोटे एबै व्यास पीठ पर दक्षिणा चढ़बैत और व्यास जी से आशीर्वाद लेत कामना। एक बेर नीक लागल होवे तो जोरदार जयकारा होबक चाहिए, ताली से स्वागत होबक चाहिए। अहाँ के गांव अहिना धन्य धन से परिपूर्ण रहे। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की। आओ आरती के। हाँ एकटा बात और मन में रह गेल जे कहिए दी, काल्हि के अंतिम चरित्र है सुदामा चरित्र। तऽ अहाँ सब जानै छी सुदामा जी चललखिन कतऽ? द्वारिका के लेल। और की लऽ कऽ चललखिन? तऽ चारि, कतौ कथा में अबै छै 4 मुट्ठी चावल, कतौ चूड़ा, कतौ भूजा अबै छै। तऽ 4 मुट्ठी, ई 4 मुट्ठी की छै से पूज्य महाराज श्री काल्हि मंच से कहता। तऽ अहाँ सबसँ यदि संभव हुए तऽ सब गोटे 4 मुट्ठी अपना हाथ से, ज्यादा 4 मुट्ठी चावल जरूर एक सुदामा के भाव में कि हे भगवान अहाँ से हम द्वारिका जा रहल छी अहाँ से भेंट करबा के लेल, अब केना पहुंचब? तऽ जो निक लागल सब गोटे लाइव 4 मुट्ठी चावल जोरदार ताली से स्वागत करी। और भगवान श्री कृष्ण वो 4 मुट्ठी चावल सुदामा जी के कतेक चीज देलखिन ओ तऽ अहाँ सब जानै छियै। ताहि दुआरे कलका अंतिम चरित्र रहत सुदामा चरित्र। एक बार दोनों हाथ पर उठा के जोरदार जयकारा लगाबी। और अंतिम बात, एकटा और बात रहि गेलै। अंतिम बात, जतेक लोक सब कथा श्रवण करऽ लए एलो हैं और कथा तऽ काल्हि विराम हेतै, तऽ जहाँ धरि आवाज जा रहल है तहाँ धरि के लोक के कहि रहल छै, पूज्य महाराज श्री के चैनल यूट्यूब चैनल छनि जहाँ सब सब गोटे जानै छी आध्यात्म ज्ञान प्रवाह, मोबाइल पर क्लिक करबै डॉक्टर सतीश झा जी के मुखारबिंद से संगीतमय श्रीमद् भागवत कथा, तऽ महाराज पूज्य महाराज श्री के भी दर्शन करब। आ हमरो अहाँ सबसँ भेंट घाट करऽके अवसर प्राप्त हैत। ताहि दुआरे सब गोटे निश्चित रूपसँ यूट्यूब चैनलसँ अपने सब संपर्क बनेने रहब और चाहब जे एक बेर जोरदार जकाँ रहब चाहे दोनों हाथ ऊपर उठा कऽ बोल श्री वृंदावन बिहारी लाल की, भागवत भगवान की, हर हर महादेव। चलो आरती की तैयारी। हरि ओम। चंद्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो जायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखादग्निर्जायत ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वर्यै नमो नमः। कनी दूरी बना कऽ अपने सब आरती करबै, दूरी बना कऽ, कनी एक दोसर से दूरी बना कऽ। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। गले में बैजंती माला, बजाबे मुरली मधुर वाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, गगन सम अंग कांति काली, राधिका चमक रही आली, लतन में ठारे बनमाली, भ्रमर सी अलक कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। कनक में मोर मुकुट बिलसे, देवता दर्शन को तरसे, गगन सो सुमन रास बरसे, बजे मुड़ चंग मधुर मृद मंग, ग्वालनी संग अतुल रथ गोप कुमारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। किशुन जी आबि जाओ, किशुन जी एतऽ आबि जाओ मंडप लग। कनक में मोर किशोर जी, आवाज मुकुट सुनै छी तऽ बिलसे, मंडप लगाउ। देवता दर्शन को तरसे, गगन सो सुमन रास बरसे, बजे मुड़ चंग मधुर मृद मंग, ग्वालनी संग अतुल रथ गोप कुमारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। जय हो। चमकती उज्जवल तट रेणु, बज रहे वृंदावन वेणु, चहो दिस ग्वाल बाल धेनु, हसत मृद मंद चांदनी चंद, कटत भव फंद, ढेर सुन दीन दुखारी की, श्री गिरधर गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। जय हो। जहाँ से प्रगट भई गंगा, सकल मलहारिन श्री गंगा, स्मरण ते हो तो मोह भंगा, बसी शिव शीस जटा के बीच, हरे अध की चरण छवि श्री बनवारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। श्री गिरधर कृष्ण मुरारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, श्री गिरधर। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसके। स्वामी शरण गहूँ मैं किसकी। तुम बिनु और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। हे पार ब्रह्म परमेश्वर, परम पिता परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम पालन करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राण पति। स्वामी सबके प्राणपति। एक विधि मिलहु दया में, प्रभु विद मिलहु दया में। तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। एक अगोचर, सबके प्राण पति। स्वामी सबके प्राणपति। हाँ किस विधि मिलहु दया में, किस विधि मिलहु दया में। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी रक्षक तुम मेरे। हे अपने हाथ उठाओ, करुणा हाथ बढ़ाओ। पार बना तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी काष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम। पट पीत मानव तरित रुचि सुचि नौमि जनक सुतावर। भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम। रघुनंद आनंद कंद कौशल चंद्र दशरथ नंदर सिर मुकुट कुंडल तिलक चारुदार अंग विभूषणम। आजान भुज सर चाप धर संग्राम जित कर दो। तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनम। मनुजाहि राचे मिलहि सोवर सहज सुंदर सावरो। करुणा निधान सुजान सील स्नेह जानत रावरो। एहि भांति गौरी आशीष सुनि सिय सहित हिय हरसित तुलसी भवानी पूजि पुनि पुनि मुदित मन मंदिर चले, मुदित मन मंदिर चले, मुदित मन मंदिर चले। जान गौड़ी अनुकूल सिया हिय हर सुन जाय कछु। मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लागे। सियावर रामचंद्र भगवान की, श्री वृंदावन बिहारी लाल की, भागवत भगवान की, व्यासदेव भगवान की, आज की आनंद की, नगर बस्ती की, श्रोता वक्ता समाज की जय जय श्री राधे। हर हर महा धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ हत्या, गौ माता के, गौ माता के, सत्य सनातन वैदिक धर्म के, नगर बस्ती की, नगर देवता की, ब्रह्म बाबा की। नमः पार्वती पतये हर हर महादेव हर। राधे राधे। परम पूज्य गुरुदेव डॉक्टर सतीश झा जी के श्रीमुख से दिनांक 21 अप्रैल से 29 अप्रैल तक राजदीप सोसाइटी कराडवा रोड डिंडोली गुजरात में पूज्य गुरुदेव द्वारा श्रीमद् देवी भागवत का कथा का होने जा रहा है। इस कथा में आप सभी श्रोता सादर आमंत्रित हैं। आइए और भगवती का अद्भुत चरित्र का दर्शन करें, कथा सुने और कृतार्थ हो। जय श्री राधे, जय श्री राधे।